आरती, पापियों को पाप से है तारती। ये अमर ग्रंथ, ये मुक्ति पंथ, ये पंचम वेद निराला है, नवजोत जगाने वाला है। ये अमर जय ग्रंथ हो। ये मुक्ति पंथ, ये पंचम वेद निराला है, नव ज्योति जगाने वाला है। हरि नाम यही, हरि ध्यान यही, हरि नाम यही, हरि ध्यान यही, ये जग मंगल की आरती, पापियों को पाप से से है तारती। भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है तारती। ये शांति गीत पावन पुनीत, पापों को मिटाने वाला है, हरि दर्श कराने वाला है। ये शांति गीत पावन जय हो। पुनीत, पापों को मिटाने वाला है, हरि दर्श कराने वाला है। ये सुख करनी, ये दुख हरनी, ये सुख करनी, ये दुख हरनी, श्री मधुसूदन की आरती, पापियों को पाप से है तारती। भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है तारती। ये मधुर बोल हब फंद खोल, सन्मान दिखाने वाला, बिगड़ी को बनाने वाला है। ये मधुर बोल जब फंद खोल, जय हो। मार्ग दिखाने वाला है, बिगड़ी को बनाने वाला है। श्री राम यही, घनश्याम यही, श्री राम यही, घनश्याम यही, ये प्रभु महिमा की आरती, पापियों को पाप से से है तारती। भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है तारती। राधे कृष्णा राधे कृष्ण कृष्णा राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे, राधे कृष्णा राधे कृष्ण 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 राधे राधे, राधे कृष्ण राधे श्याम श्याम कृष्ण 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 राधे राधे श्याम राधे श्याम श्याम। श्री सदगुरुदेव भगवान की जय, जय। सब संत भगवान की जय। कस्तूरी तिलकं ललाटपटले, वक्षस्थले कौस्तुभं, नासाग्रे वरमौक्तिकं, करतले वेणुः करे कङ्कणं, सर्वाङ्गे हरिचन्दनं सुललितं, कण्ठे च मुक्तावली। गोपस्त्री परिवेष्टितो विजयते गोपालचूडामणिः। एक पुष्पाञ्जलिः शाङ्गशायुधसोवाहं सपरिवाराय ॐ श्रीराधा कृष्णाभ्यां नमः। ॐ श्रीकृष्णवाङ्मयी मूर्तिभूतं श्रीमद्भागवतमहापुराणपुस्तकाय नमः। श्री राधे, जय राधे। हरि ओम तत्सत। हरि ओम तत्सत। स्वस्ति श्रीमन्महागणाधिपतये नमः। ॐ भगवत्यै श्री सरस्वत्यै नमः। ॐ श्री सद्गुरुचरणकमलेभ्यो नमः। ॐ अस्मद् सर्वगुरुभ्यो नमः। ॐ अस्मद् परमगुरुभ्यो नमः। ॐ अस्मद् परात्पर गुरुभ्यो नमः। ॐ हंस भगवान समारंभां श्रीनिम्बार्क भगवान मध्यमाम् अस्मदाचार्य पर्यन्तां वन्दे श्री गुरु परम्परा। ध्येयं सदा परिभवगुणमभीष्टदोहम् तीर्थास्पदं शिवविरञ्चिनुतं शरण्यम् भृत्यार्तिहं प्रणतपालभवाब्धिपूतं वन्दे महापुरुष ते चरणारविन्दम्। आनन्दमानन्दकरं प्रसन्नं ज्ञानस्वरूपं निजभावयुक्तं योगेन्द्रमीड्यं भवरोगवैद्यं श्रीमद्गुरुं नित्यमहं स्मरामि। वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपासिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः। श्री राधां कृष्णस्वरूपां वै कृष्णं राधा स्वरूपिणं कलात्मानं निकुञ्जस्थं गुरुरूपं सदा भजे। नमो ब्रह्मण्य देवाय गोब्राह्मण हिताय च जगद्धिताय कृष्णाय गोविन्दाय नमो नमः। नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमम् देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरये। यश्वानुभावमखिलश्रुतिसारमेक मध्यात्मदीपमतितृषतां तमोन्दम् संसारिणां करुणयाः पुराणगुह्यं तं व्याससूनुमुपयामि गुरुं मुनीनाम्। जय जय श्री राधारमण। जय जय नवल किशोर, जय गोपी चित चोर प्रभु, जय जय माखन चोर। भक्त भक्त भगवंत गुरु चतुर नाम बपु एक, इनके पद बंदन किए ना सही विघ्न अनेक। श्री राधा मेरी स्वामिनी, मैं राधे जू को दास, जन्म जन्म मोहि दीजियो श्री युगल चरण को वास। उलंग सिंधो सलिलम सलीलम, यह शोक वहणी जनकात्म जाया। आदाय तेनैव ददाह लंकाम, नमामि प्राञ्जलिराञ्जनेयम्। भवानी शंकरो वंदे, श्रद्धा विश्वास रूपिणो, याभ्यां विणान पश्यन्ति सिद्धाः स्वान्तस्थमीश्वरम्। सिय राम जानी, करहूं प्रणाम जोरी जोग पानी। निगम कल्प तरोर गलितं फलं शुकमुखादमृतद्रव संयुतं, पिबत भागवतं रसमालयं, मुहुरहो रसिका भुवि भावुकाः। सब द्वारन को मैं आयो तेरो द्वार, हे वृषभानु की लाडली, निक मेरी ओर निहार। नमो गोभ्य श्रीमतीभ्य सौरभेयभ्य एव च, नमो ब्रह्मसुताभ्यश्च पवित्राभ्यो नमो नमः। गोपाल राधा कृष्ण गोविंद गोविंद, हे गोपाल, हे नंदलाल। और सब गोटे बड़ा प्रेम भाव से परम मंगल में भगवान श्री राधा माधव, श्री श्री गुरुदेव भगवान, श्री भागवत भगवान के चरणारविंद में अपन मन के समाहित करे, दत्त चित्त भक्त सब गोटे हुनक चरणारविंद में कोटिशः वंदन करे, परम मंगल में परात्पर अखिलेश्वर अकारण करुणा वरुणालय भक्तवांछा कल्पतरु दीन बंधु कृपा सिंधु भगवान श्री राधा माधव के बांगमय प्रतिमूर्ति श्रीमद् भागवत महापुराण, मानव जीवन के परम धन, जन्म जन्मांतर के सुकृत से प्राप्ति श्री राधा रानी कृपा प्रसादात हमरा सबके श्रीमद् भागवत जी के कथा प्राप्त भ रहल छै। और सब गोटे कनिकाल सांसारिक वार्तालाप के त्याग क के भगवान के भजन के माध्यम से शरीर के, मन के, अंतःकरण के पवित्र करी और दत्त चित्त सावधान भ के कथा में प्रवेश करी सब गोटे। गोपाल राधा कृष्ण गोविंद गोविंद गोपाल राधा कृष्ण गोविंद गोविंद, हे गोपाल राधा कृष्ण गोविंद गोविंद, हे गोपाल राधा कृष्ण गोविंद गोविंद, हे गोपाल, हे गोपाल, हे नंदलाल, हे नंदलाल, हे गोपाल, हे गोपाल, हे नंदलाल, हे नंदलाल। श्री राधा सर्वेश्वर भगवान की जय हो। श्री सदगुरुदेव भगवान की जय हो। सकल संत समाज की जय हो। श्री नाम संकीर्तन की जय हो। अनंत कोटि वैष्णव की जय हो। श्रीमद् भागवत महापुराण की जय हो। श्री व्यास भगवान की जय हो। श्री सुखदेव जी महाराज की जय हो। श्री परीक्षित जी महाराज की जय हो। श्री हनुमान जी महाराज की जय हो। श्री गौरी शंकर भगवान की जय हो। जय जय श्री राधे श्यामना महाराज की जय। जय जय श्री राधे श्यामना महाराज की जय। जय। परम मंगलमय परात्पर अखिलेश्वर अकारण करुणा करुणालय भक्त वांछा कल्पतरु भक्त वत्सल शरणागत वत्सल दीन बंधु कृपा सिंधु भगवान श्री राधा माधव और हुनक अत्यंत पवित्र महिमा सुसज्जित श्रीमद् भागवत महापुराण, ई भागवत जी के कथा अत्यंत दुर्लभ छथि। पद्म पुराण में श्री सनकादिक ऋषि कहै छथिन, सदा सेव्या सदा सेव्या श्रीमद् भागवती कथा यस्याह श्रवण मात्रेण हर्षचित्तम समाश्रयेत। शौनक जी महाराज पहले प्रश्न केलखिन है जे कृष्ण प्राप्ति कर्म शश्वत साधनम तद्वदाधुना। एहि कलिकाल में जे रहे वाला जीव छथि, हुनका भगवान के प्राप्ति केना हेतनि से कहू, केना हुनकर कल्याण हेतनि? एकटा ही छै जे पाहुन एला गाम पर में विशेष समय पर और फेर चलि गेला, तऽ आबै छथिन तऽ बड़ा नीक लगै छै, जाय कालमे लोक कानऽ लगैया। लेकिन यदि वएह पाहुन या जिनकासँ अतिशय प्रेम छै, ओ परमानेंट फिक्स भऽ जाइत तऽ नहि आबे तऽ नहि कतहु जेता, तऽ कतेक आनन्द अबै छै। रामजी जेना दुल्हा बनि कऽ, पाहुन बनि कऽ एलखिन मिथिलामे तऽ लोक बड़ा हर्षित भेलखिन, जाय लगलखिन तऽ बड्ड कष्ट भेलनि। मिथिलानी सब कहलखिन, ए पहुना, ई मिथिलेमे रहू ने, एते रहि जाउ। भगवान कहलखिन, की खासियत छै तऽ? तो जो आनंद विदेह नगर में, देह नगर में कहू ना। बाकी पूरा संसार देह नगर छियै और ई विदेह नगर छियै। की छियै? विदेह नगर छी, विशिष्ट नगर छी महाराज, सामान्य नगर नहि छियै जनकपुरी। भगवान कहलखिन, एकर कनि खासियत एक दूटा कहू। कहलखिन, एक दूटा खासियत की, अनंत खासियत छै एकर। जाहि भूमि से जगदम्बा प्रकट भेलखिन, ओहिसँ बेसी और की कहू? अरे महाराज, ओतनी ने आयल रही तऽ कारी कारी रही, आब देखियौ मुँह हरियाल लागि रहल है। हमर किशोरी जी के छाया पड़ल, अहाँ हरियर भऽ गेल। हैं? हरे राम हरे राम राम राम, एहिसँ पहिले काले राम काले राम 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 काले काले। अयोध्या में भगवान के एकटा मंदिर में कीर्तन रोज गायल जाइ छै। ओ तऽ भगवान काला राम छथिन, काले राम भगवान छथिन। कारी देखते छनि रामलीला सरकार के केहन मुँह छनि, श्याम वर्ण भगवान के, श्याम वर्ण मन हरन दुलारा। तऽ ओतऽ रोज कीर्तन होइ छनि, काले राम काले राम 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 काले काले। लेकिन जखन श्रिया जी के छाया पड़लनि हुनका चेहरा पर में, जेहने किशोरी मोरी तेहने किशोर है, से तऽ कहि देलखिन, लेकिन केहन? तऽ कहलखिन महाराज जे पूनम इजोर है। सिया जी के जे स्वरूप छनि ओ पूनम पूर्णिमा के चांद जकाँ, आ राम जी के स्वरूप कहलखिन तीसी के फूल रंग दुल्हा समान है। हमहूँ फूले सनक छी, लेकिन तीसी फूल सनक छी। और जानकी जी तो सरसों के कली सिया ज्योति बेजोर है। जय हो, जय हो। तो पियरका कपड़ा जे पहिरबै अहाँ, पियर रंग के जे कपड़ा पहिरबै अथवा पियर घर के रंग हुए, ओतऽ जे अहाँ फोटो झिखेबै ने तऽ चेहरो अहाँके ओहने सुंदर लागत पीला कपड़ा में। तो भगवान जे जानकी जी लग में ठाढ़ भेलखिन ने, तिनकर चेहरा और सुंदर भऽ गेलै। सुंदर तऽ छलखिन, सखी सब भाव में कहै छथिन ई बात। तऽ से विशिष्ट ई धरती हमरा अहाँके प्राप्त है, मिथिलाके भूमि, जतऽ दुल्हा आबि कऽ परमानेंट फिक्स भऽ गेलखिन। अखनो जनकपुरमे भगवान बैसल छै, गेलथि कहाँ? सौनक जी महाराज कहै छथिन, एहन उपाय कहू जे भगवान परमानेंट फिक्स भऽ जाय। एहन उपाय कहू जैसे भगवान के शाश्वत प्राप्ति भऽ जाय। शाश्वत प्राप्ति मने अखंड, ई नहि जाय भगवान के दर्शन भऽ गेल काल्हि से फेर भगवान के दर्शन बंद। एहन जे रोज दर्शन हुए, रोज हुनका सब बात हुए, रोज हृदय में भक्ति प्रीति बनल रहे, एहन केना हेतै से कहू। और एतऽ महाराज सनकादिक ऋषि कहै छथिन देवर्षि नारद बाबा से, सदा सेव्या सदा सेव्या श्रीमद् भागवती कथा, यस्याः श्रवण मात्रेण हरिश्चित्तम समाश्रये। हे देवर्षि नारद बाबा, ई जे श्रीमद् भागवत महापुराण के कथा छै, एकर हरदम सेवन करबाक चाही। सदा सेव्या सततम समाचरेत। एक दिन नहि जे आइ 7 दिन सुनि लेलहुँ और फेर कान में तूर तेल दऽ कऽ सुति रह। तऽ ओहने श्रोता सब कहै छै जे एहि बेर जे सुनलियै से दोसर तरहक लगलै, नहि सुनबै दिया। जे हरदम सुनैत रहै छथिन हुनकर भाव जाके पुछियौ। आ जे कहियो साल 2 साल पर में महाराज ओ भाव भगत जकाँ आबि गेल अपन बस भऽ गेलै, ओ की ने क्या ने गेलै, ओ रस की छी करक पता नहि। सनकादिक ऋषि कहीं देवर्षि नारद बाबा से जे एहि कथा के सुनला से की होइ छै, तऽ यस्याह श्रवण मात्रेण हरिश्चित्तम समाश्रय। एकरा सुनला मात्र से भगवान चितचोर श्याम सुंदर कन्हैया राधा रानी के संग आबि के हृदय में विराजमान भऽ जाइ छथिन। यस्या श्रवण मात्रेण, यस्या श्रवण मात्रेण, सुनने मात्र से ही समाश्रय हरिश्चित्तम, हृदय में आबि के विराजमान भऽ जाइ छथिन। समस्या छै जाय काल में चलि जाइ छथिन लेकिन वापस आयल नहि होइ छै। ई जकरा हृदय में एक बेर जाके बैस जाइ छथिन ओकर हृदय के छोड़े नहि छथिन, गारंटी छनि भगवान के। अगर एक बेर आबि गेला तऽ ई डेरा जमा दै छथिन परमानेंट, तकर बाद अहाँ कतबो प्रयास करब तऽ संभव नहि छै जे भगवान जेता। संत महासंत संत शिरोमणि रैदास जी महाराज के भजन सुनियन, भाव सुनियन हुनकर। हम भगवान से कहै छियनि जे भगवान हमरा हृदय में आबै नहि छथि, हमरा पर ध्यान नहि दै छथिन। आ रैदास जी कहै छथिन ई जाय नहि छथि। अब समस्या भऽ गेल ई जे एला से जा कहाँ रहल छथि, कियाकि ई जे आबि गेलथि से दोसर काजे नहि कयल होइए। अब कैसे छूटी राम नाम रटला, अब कैसे छूटी राम नाम रटला। संत रैदास जी कहै छथिन कि हमरा छोड़िए नहि रहल छथि, हमर जी के ओ आदत लागि गेलै, ई नशा लागि गेलै जे छोड़ि, जेना लोग चाय से परेशान है, केओ तमाकुल से परेशान है, केओ गाजा से परेशान है, केओ दारू से परेशान है, लत लागि गेल छै लोक, मोन से नहि करै छै व्यक्ति, ओकरा करऽ पड़ै छै जबरदस्त, कियाकि अहाँ भूत ओकरा बना लेने छियै। भूत से दोस्ती करबै तऽ अहाँके अपना वशमे कऽ के चलत। हेबा की चाही जे संसार के अपना वशमे कऽ के चली, इंद्री के अपना वशमे कऽ के चली, लेकिन नशा करे वाला व्यक्ति के नशा अपना वश में कऽ लै छै। ठीक जेना संसार के व्यक्ति नशा करै छथि और ओ नशा बार बार हुनका नहि छूटैत रहै छनि, तेना रैदास जी महाराज के हमरा भजन नहि छूटि रहल है, अब कैसे छूटी राम नाम रट लागी। तऽ ई समस्या छनि भक्त के, हमरा सबके आबिए नहि रहल छै। ई किया भेलनि संत रैदास जी के? कियाकि ओ जन्म जन्मांतर से भगवान के कथा के आस्वादन कऽ रहल छथिन, सुनि रहल छथिन। जाहि चीज से प्रेम अहाँके भऽ जायत ओ छूटत, जाहि चीज से वास्तविक में प्रेम भऽ जायत तो छूटत। अब हृदय पर हाथ रख के कहियो जे भगवान से प्रेम भेल, कहियो जकरा से प्रेम भऽ जाइ छै तकरा लेल भरि भरि राति जागि जाइ छै। कहियो जागि के देखलियै भगवान के लेल? जकरा से प्रेम भऽ जाइ छै, चाहे ओ संतान से, ओकरा डायरेक्ट लऽ नहि जेबै, ओतऽ लऽ के चलि जेबै बांधि के, संताने से प्रेम भऽ जाइ छै व्यक्तिके, तऽ संतानके लेल भरि भरि राति जागै छै कि नहि लोक? नहि जागै छै? जकरा बड़ नींद प्रिय रहै छै, लेकिन बच्चा अयलाके बाद कहत हमर तऽ नींद तऽ चलि गेल, भरि राति छोड़ा जगले रहैए। देख लियौ, बेटी अगर गेलखिन हँ कतहु यात्रा पर मे, स्कूल गेलखिन हँ अथवा एग्जाम दै लए, तऽ मायके नींद होइ छै? पति यदि परदेश जाइ छथिन तऽ स्त्रीके पुछियौन जाकऽ। तऽ जकरासँ वास्तविकमे प्रेम भऽ जाइ छै दुनियामे, ओकरा लेल लोक नींदके त्याग कऽ दै छै। निशिन नींद नहीं भूख दीना। भरत भैया के नींद नहीं होइ छै। अयोध्या के लोग सब चित्रकूट गेलथि, खूब सुतलथि। चित्रकूट जखन अयोध्या के लोग सब गेला, खूब आराम करै छथि। किए? तऽ राजा रामचंद्र जी के दर्शन भऽ रहल छनि, हुनकर छत्र छाया में सब एकदम मस्त सुति रहल छै। देलखिन रामचरित मानस में अयोध्या के लोग सबके केहन भऽ गेलनि, सुंदरता बढ़ि गेलनि। तऽ जेना भदबरिया बेंग सबके सुंदरता बढ़ि जाइ छै, खा पी के जा के वर्षा होइ छै, देखबै मोटगर डटगर भऽ जायत। ओ जे बजबो करत तऽ देखबै कल्ला एतऽ तक अलगि जाइ छै। देव नहि देव ई निकलत रहत, घेघ इम्हर एकटा, घेघ इम्हर एकटा, घेघ इम्हर एकटा, घेघ इम्हर। देव नहि देव, देव नहि देव, देव। ठीक तहिना अयोध्या के लोक सब जेना भादव एला पर में, वर्षा एला पर में बेंग सबके बड़ा आनंद होइ छै, सब इम्हर उम्हर कुदकैत रहे, आनंद मनबैत रहे। देखबै खेत में जाओ, देखबै 50 टा बेंग बैसल है और कबड्डी खेला रहल है, पंचायती भऽ रहल छै, कुटमैती भऽ रहल छै। लेकिन ओहि चित्रकूट में जाके भरत भैया से जाके केओ पुछियौन, भरत जी महाराज के नींद नहीं भऽ रहल छै, नहीं भूख लगै छै, नहीं नींद लगै छै। किए? तो देखे बिनु रघुनाथ को जी की जरनी न जाय। भरत जी महाराज के दिन रात चिंता छनि जे हमरे कारण हमर भैया जंगल आबि गेल, हम ही सबसे पैघ पापी छी। हित हमार सीपति सेवकाई, हमर सबके हित कथी में? तो सीताराम जी के सेवा करे में। लेकिन हमरा सनक महापापी के कारण हमर रघुनाथ जी, हमर भौजी, हमर भाभी माँ जानकी जी जंगल के दर दर के ठोकर खा रहल छथि और हम सुति रहू। ध्यान टकटकी लागल छनि बगुला जकाँ जे कखन सीताराम जी हमरा कहते जे भरत चलू, चलै छी अयोध्या। तैं दिन राति नींद नहि भऽ रहल छै। वशिष्ठ जी महाराज से जाके कहलखिन, गुरुदेव भगवान, अहाँ अगर आदेश दऽ देबनि भैया के तऽ भैया अहाँके बात नहि कटतै। अहाँ हुनकर गुरु छियनि, अहाँ किया नहि आदेश करै छियनि हुनका? देखियौ, जे विद्यार्थी वास्तविक में धर्म पथ पर चलै छै नियम से, तो गुरुओं के जे छै से साहस नहीं छनि जे हुनका सब चीज के आज्ञा दऽ देथिन। छै कि नहि? कहलखिन वशिष्ठ जी महाराज, भरत जी, ओ साक्षात भगवान छथि। राजा राम स्वबस भगवान, मायाधीश ज्ञान गुण धाम। माया के पति छथि, ज्ञान के सागर छथि। राजा राम स्वबस भगवान, वो अपना अपना हिसाब से चले वाला छथि, वो भगवान छिया। हे भरत जी, हुनका केना हम ई कहि दिए जहां चलू, अपन धर्म के त्याग करू और गद्दी पर बैस जाओ? ई उचित हेतै हमरा लेल? एकटा भऽ सकैया भरत जी, आपत्ति काल में ई सब चीज होइ छै। जेना पिता दऽ देलखिन राम जी के 14 वर्ष के वनवास, लेकिन एकरा बदला में यदि अहाँ 14 वर्ष रहि जाए और राम जी के कहिए जे अहाँ अयोध्या चलि जाओ, ई भऽ सकैए। भरत जी महाराज के एक सनोर भऽ लगलै। कहलखिन, हे गुरुदेव भगवान, अहाँ 14 वर्ष के लेल कहै छी, अपन सीताराम जी के लेल हम संपूर्ण जीवन पर्यंत जंगल में रहे तैयार छी, कानन भरी रहब। हाँ, जीवन भरि हम कानन मने जंगल में जाकर हम रहे तैयार छी। कानन करहु जन्म भरी बासु। हाँ, संपूर्ण जीवन हम समर्पित करे ले तैयार। ई भक्ति छी, एकर नाम छी भक्ति। हमरा सबके तऽ जेना टाइम टेबल पर जाके बैंक में सब रुपया छोड़ा के आनि लै छी। आ कहियो कालके जाके चेक कलहुँ, देखियौ तऽ कनि हमर खाता पर कते रुपैआ एलै हँ मैनेजर साहब, कनि देखियौ तऽ कतेक छै। तऽ तहिना हमसब टाइम टाइम पर अपन मंदिर गेलहुँ, एकटा दीप लेसलहुँ, लाख 2 लाख टका के भगवान से मांगि लेलहुँ, किछु ने किछु आबि गेलहुँ अपन सरिया। हमर अहाँके इएह काज। अगरबत्ती जरेलहुँ 10 टका के आ मांगि कऽ अनलहुँ लाखक लाख। नहि मांगै छियै से हमरा कहू? हँ, 10टा बेलपत्र चढ़ेबनि, 10टा दीप चढ़ेबनि, 150 रुपया से नीचा वाला लड्डू जाके किनलहुँ, ओहो 250 ग्राम। एक तो ओहिना महाराज हथौड़ा मारैत मारैत ओ फूटैत नहि रहै छै से लड्डू। आ ओ जाके देलियनि हुनका, सरकार अहाँके हम भरि सप्ताह देलहुँ, हमर बेटीके विवाह कनि बढ़िआँ ठाम कऽ दियौ, डॉक्टर हेबाक चाही जमाय। आब देखियौ, एक तऽ 150 रुपये किलो, ओहोमे 250 ग्राम। आ ताहि चक्करमे देख लियौ जे डॉक्टरके पढ़बैके लेल 50 लाख रुपया खर्च भेलै हँ, कतेक ट्रांजेक्शन कऽ लेलकै से देखियौ। भगवान कहै छथिन भक्ति थोड़े छियै, सौदा छियै महाराज। भक्ति की छियै? तऽ सकल कामनाहीन जे राम भगति रसली, नाम सुप्रेम पीयूष हृदय ते नहीं किए मन में। भगवान से जखन देखियौ कहल जाइ छै ओकरा जे नहि बुझैत हो, जकरा नहि पता छै, अहाँ अनका घर गेल छियै तऽ ओकरा नहि पता छै अहाँके रातिमे दूध पीबैके आदत है, ओकरा नहि पता छै घड़ीके टाइम देख कऽ अहाँ 8 बजेमे नाश्ता करै छी, तऽ अहाँके कहऽ पड़त हे हम 8 बजेमे नाश्ता करै छी, कहऽ पड़ै छै ने। लेकिन वएह अपना घरमे अपना माँके कहऽ पड़ै छै हमरा भूख लागल। क्षुधा तृषार्ता जननी स्मरंती। एक बेर माँ कहबै ने तऽ माँ आवाज से बुझि जाइ छै जखन बच्चा के प्यास लागल छै, माँ आवाज से बुझि जाइ छै जखन बच्चा के जलखै के आवश्यकता छै, माँ आवाज से बुझि जाइ छै जखन भोजन के आवश्यकता छै या फलाना वस्तु के आवश्यकता छै, ओकर डायलॉग डिलीवरी से बुझि जाइ छै जखन वाणी कोन भाषा में कहि रहल है, केहन शब्द केहन भाव छै, ओतनी से पता चलै छै। तऽ जे अनंत अनंत माता और पिता के जन्म दै वाला भगवान छथिन, कि हुनका नहि पता छनि जे हमर जे भक्त है, हमर जे शरणागत जीव है, ओकरा की चाही और की नहीं चाही? हुनका हमरा कहऽ पड़त तखन ओ बुझथिन महाराज। बोली प्रेम से राधे राधे। माधव दास जी महाराज के पत्नी गत कऽ गेलखिन। संत शिरोमणि माधव दास जी भेलखिन उड़ीसा में। पत्नी गत कऽ लेलखिन, गत कऽ गेलखिन। एकटा संतान रहनि, बड़ा छोट रहत। अब संतान के टेंशन में भजन नहीं कयल होइत रहे, नहि घर छोड़ल होइ छै, नहि पकड़ल होइ छै, नहि मोन बाहर नहि भीतर, कतौ के नहि। धोबी का गधा न घर का न घाट का, से वाला पेड़ भऽ गेलै। कि अचानक देखलखिन महाराज जे आंगन में एकटा गाछ रहनि, ओ गाछ पर से घोसला में से खोता में से एकटा अंडा खसले। अंडा खसले, अंडा में से बच्चा निकलि गेलै, फुटलै। ओ बच्चा के जे निकललै, बच्चा के जन्म हेबाके रहै कनिए दिन में, ओ अचानक फूटि गेलै हवा के झोंका में। आब लगलै बच्चा मरि जेतै महाराज। ओ जी सुखाए, लोल कप कप करे, लेकिन ओकर आहार के व्यवस्था तऽ नहि रहै। आब जे घड़ी ने मरलै हैं कि अचानक हवा के झोंका में एकटा कीड़ा, अच्छा अंडा में लस्सापन होइ छै, अचानक एकटा कीड़ा उड़ के जाइत रहै, ओ सटि गेलै। जाके सटलै कि बच्चा चट द मारलक लोल, ओकरा दऽ देलकै भीतर में। ओ जाके खेलकै कि स्वस्थ भऽ गेलै। ओ कनिए काल में फड़फड़ाए लगलै, ठीक भऽ गेलै। माधव दास जी कहलखिन देखियौ जे गर्भस्थ गर्भ में अंडा के भीतर रहे वाला जीव के लेल भगवान भोजन के व्यवस्था कऽ देलखिन। ओकर ने माय रहे ने बाप रहे, तत्काल घर के त्याग कऽ देलखिन। भगवानक भक्ति की छियै? गीता में भगवान अर्जुन से कहै छथिन, अनन्यांस चिंतयन्तो माम ये जना पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहम्। भगवान कहै छथिन हे अर्जुन, जे हमर अनन्य भाव से भजन करै छथि, अनन्य भाव से चिंतन करै छथि, अनन्य मने भेलै न अन्य, हमर तऽ अहाँ मालिक छी, बस हम अहाँके अलावा किनको नहि चिन्है छियै। ई भेलै अनन्यता, मने हम अहाँके अलावा दोसर भरोसे नहि छी, हम अहाँके भरोसे छी। एक भरोसो राम को, एहिके अलावा दोसर भरोसा नहि। भगवान कहलखिन लक्ष्मण जी के अयोध्या में रहू अहाँ, हम जा रहल छी जंगल पिता के वचन के पालन करे के लेल। कहलखिन हम किनको चिन्हते नहि छियनि अहाँके अलावा, अहाँके अलावा किनको नहि चिन्है छियनि हम। लेकिन यदि अहाँ हमरा आदेश करै छी तऽ बात तऽ मानि लेब, अहाँ हमर बड़का भैया छी, हमर स्वामी छी। हे राम जी, माता रामो मत पिता रामचंद्र, हमर मायो राम छै, हमर पितो रामे छिया, हमर दोसर किनको नहि चिन्है छियनि। अहाँ से संबंध है तैं हम चिन्है छियनि जी दशरथ जी छिया, ई कौशल्या जी छिया और ई अयोध्या जी छिया। अहाँ छी ताहि दुआरे, अहाँ नहि तऽ हम ककरो नहि चिन्है छियै। हम अहाँके अलावा जगतमे ककरो चिन्हते नहि छियै। हम माता रामो मत पिता रामचंद्र, स्वामी रामो मत सखा रामचंद्र, सर्वस्व मे रामचंद्रो दयालु नान्यम जाने नैव जाने न जाने। किनको नहि चिन्है छियै ना, लेकिन तैयो अहाँ हमरा आदेश कऽ रहल छी, ठीक छै, हम रहि जायब। लेकिन एकटा बात के कहि दै छी अहाँके हम, कानून लागू होइ छै जीवित व्यक्ति पर। कोनो भी चीज रूल फॉलो करते सके जीवित व्यक्ति करते कि भूत प्रेत के लेल सेहो कानून लागू होइ छै। आधार कार्ड बनवा लो, इलेक्शन आ रहा है, कृपया बाएं से चले, भूतो के कहल जेतै। जीवते ही व्यक्ति के लेल कानून छै ने। हाँ, तऽ मरलहा व्यक्ति पर कानून लागू नहीं छै सरकार। तऽ अहाँके गेलाके बाद यदि हमर प्राण छूटि गेल तऽ हम गारंटी नहि लै छी अहाँके आज्ञाके पालन हैत कि नहि हैत। रामजी कहलखिन चलिए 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 चलिए, चलू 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 चलू। ई छी अनन्यता। ई नहि जे जतऽ गेलहुँ जिम्हरे हवा बहले तिम्हरे अपन वएहमे हरि बोल। गंगा कात गेलहुँ तऽ गंगा दास भऽ गेलहुँ, कनि कानमे मंत्र। किछु व्यक्तिके स्वभाव छै जे गुरुजी भेट गेलखिन बढ़िआँ, बस कनि मंत्र दऽ दिअ हमरा, आब अहाँसँ मंत्र लेबाक हमरा। तऽ ई भेलै उत्तम बात, ई तऽ नहि भेलै बढ़िआँ बात। एकठाम लोग रहैए जी टीका के तऽ बढ़िआँ रहै छै सब डिपार्टमेंटमे। कस्टमरे ककरो दोकान पर जाओ आ परमानेंट रहो कस्टमर तकरमे, आ ई मोल माल करे वाला इम्हर उम्हर घूमे वाला तऽ लोक कहै छै नहीं नहीं बढ़िया नहीं लोग छै, छोड़ दह ज्यादा। अनन्यता अर्थ भेलै दोसर के शरण में। आशा एक राम जी से, दूजी आशा छोड़ दे, नाता एक राम जी से, दूजा नाता तोड़ दे। अहाँके जे इष्ट छथि हुनका प्रति अनन्य भाव हेबाक चाही। मीराबाई के साउस कहलखिन ए ए ए देवता के प्रणाम करियौन, ए देवी के प्रणाम। कहलखिन हम किनको नहीं चिन्है छियनि, मेरो तो गिरधर गोपाल दूसरो। हमरा अहाँके होइए जे बगल में जे बैसल छथिन हनुमान जी, कहीं हिनका जे नहि, अच्छा एकटा फूल दूटा फूल तऽ कतौ से भेटलै। अपना एहिठमा आन चीज सब चीज फिट रहै छै, भगवान के पूजे पाठ में सामानक अभाव रहै छै अहाँके, तऽ कतौ से तऽ भेटलै दूटा के। अब ताहि पर से 32 टा देवता छथिन घर में, तऽ कनि खोटि कऽ अहूँ लिअ, कनि खोटि कऽ अहूँ लिअ, कनि खोटि कऽ अहूँ लिअ। होइ छै इम्हर गणेश भगवान बैसल छै, कहीं हिनका नहि देबनि तऽ ई सुर में लपेट कऽ पटकि देता। इम्हर बगल में हनुमान जी सेहो छथिन गदा लेने बैसल, और इम्हर देवी जी खड़ग कराल लेने। बड़ा समस्या छै लोकके। तऽ कहलखिन नहि, एक ही साधे सब सदे। अहाँके जे अपन इष्ट छथि, यथा तरोह मूल निषेचने न, अहाँ अपन इष्ट के प्रति अनन्यता के भाव रखियौ, ओहो सब वएह में खुश हेथिन महाराज। हुनको अपन अपन इष्ट छथिन, ओ सबके आदर सबके करबाक छै, सबके प्रणाम करबाक छै, लेकिन एक भरोसो एक बल, एक भरोसा अपन सीताराम जी के प्रति, अपन राधे राधे श्याम जी के प्रति, ई अनन्यता के भाव भेलै। एहि तरह जे जीव अनन्य भाव से भगवान के भजन करै छथिन तऽ भगवान कहै छथिन ओकर योग क्षेम हम वहन करै छी। जे वस्तु नहि छै ओकरा दै छी हम, आ वस्तु दैते टा नहि छियै, भगवान संरक्षण सेहो करै छथिन। संत नामदेव जी के कुटिया में आगि लागि गेलनि, भगवान राता राति भरि राति भगवान चारे छाड़ैत रहि गेलखिन। भोर भेलै, कंप्लीट घर बना के भगवान अपना हाथ से राम जी तैयार कऽ देलखिन महाराज। ई छै विश्वास। भरोसो दृढ़ इन चरणन केरो। एहि चरण के प्रति यदि अहाँके विश्वास नहि है तऽ जीवन में सदगति नहि भेटत। बिन विश्वास भगति नहीं, तेहि बिन द्रवहि न राम। राम कृपा बिनु सपने हो, जीव न लह विश्राम। हमरा अहाँके जे पटपटेनी लागल है, हम अहाँ जे बौआ रहल छी, ओकर कारण यह छै जे हमर अहाँके मन 10 दिस भागि रहल है, एक दिस नहीं है, एकनिष्ठ भाव नहीं है, तैं हमर अहाँके ई स्थिति है। एकनिष्ठ भाव जखन जीवके भऽ जाइ छै तऽ ओकरा सब चीजके प्राप्ति भऽ जाइ छै। ताहि दुआरे हम अहाँ भाग्यशाली छी जे भागवत कथा सुनि रहल छी, जे सुनला मात्र से भगवान प्रसन्न भऽ जाइ छथिन, किछु करैके नहि काज छै। 9टा भक्ति, ओहिमे से प्रथम भक्ति छथिन भगवान कथा से प्रेम कऽ लेनाइ, संत के संग केनाइ, कथा से प्रेम कऽ लेनाइ, यह तऽ भक्ति छी महाराज। और जखने ई लोक कऽ लै छथि, अपने आप सब भक्ति धीरे धीरे आबि जाइ छथि। तऽ सनकादिक ऋषि गंगा के तट पर में देवर्षि नारद बाबा के कथा सुना रहल छथिन। भक्ति महारानी के कल्याण भेलनि। ओ जे महाराज उत्सव होइत रहे तऽ भगवानो के नहि रहल गेलनि, भगवान प्रकट भऽ गेलखिन महाराज। अथ वैष्णव चित्तेषु दृष्ट्वा भक्तिमलौकिकीं निजलोकं परित्यज्य भगवान भक्तवत्सलः। भगवान अपन धाम के त्याग कऽ कोई जगह पर प्रकट भऽ गेलखिन जतऽ ई कथा होइत रहे। निज लोकम परित्यज्य भगवान भक्त वत्सल, हृदय के प्रेम के देख के भगवान के ओतऽ प्रकट हेबऽ पड़लनि। भगवान के स्वरूप केहन छनि? तऽ बनमाली घनश्याम पीतवासा मनोहर, मन के हरण करे वाला भगवान के स्वरूप छनि। पीताम्बर पहिरने, बनमाला पहिरने, वैजंती के माला, शंख चक्र गदा पद्म धारण केने, मोर मुकुट धारण केने, वंशी लेने, कांची कलाप रुचलो लसन मुकुट कुंडल, भगवान के महाराज अत्यंत सुंदर स्वरूप छनि। त्रिभंग ललितश्चारु कौस्तुभेन विराजित, भगवान त्रिभंग ललित मुद्रा में छथि। भगवान कनि टेढ़ भऽ कऽ ठाढ़, बंसी बजबै के लाम देखे देबै, पैर पर पैर दऽ कऽ टेढ़ भऽ कऽ, ई त्रिभंग ललित मुद्रा छै भगवान। कोटि मन मथ लावण्यो हरि चंदन चर्चित, करोड़ों करोड़ों कामदेव के मन के भगवान चोरबै वाला, मथै वाला, लज्जित करे वाला ओकर सुंदरता के भगवान ओतऽ प्रकट भेलखिन। हरिचंदन लगेने छथि भगवान। हरिचंदन की छथिन? तुलसी जखन सुखा जाइ छथिन तऽ ओकरा लोग काटि कऽ राखि लै छथि घरमे और ओकरा घैस कऽ ओहिमे कनि केसर मिला कऽ, अष्टगंध मिला कऽ और ओकरा यदि लेप अहाँ भगवानके करै छियै, चाहे अहाँके घरमे लड्डू गोपाल जी छथि, चाहे राधा कृष्ण भगवान छथि, चाहे सीताराम जी छथि, ओहि विग्रहमे यदि अहाँ हुनका चंदन लगबै छियनि, तुलसीके घैस कऽ कनि ओहिमे अष्टगंध मिला कऽ, सुगंधित द्रव्य मिला कऽ, तऽ महाराज ओ चंदन के स्कंद पुराण में देलखिन है जे 10,000 वर्ष में भगवान के भक्ति सेवा पूजा से जे भगवान प्रसन्न हेथिन से एक दिन में प्रसन्न भऽ जाइ छै। हरिचंदन सर्वांगे हरिचंदनम सुललितम कंठे च मुक्तावली, भगवान का अद्भुत स्वरूप क्षण महाराज। आविवेश स्वभक्तानाम हृदयान्यमलानि च, हृदयान्यमलानि च। भगवान के जो मधुराति मधुर भगवान के स्वरूप छै, ओ देखे के लेल समस्त महाराज भगवान के पार्षद सब, उद्धव जी सब, प्रहलाद जी सब, ध्रुव जी सब, सब गोटे ओतऽ प्रकट भऽ गेलखिन जे नुका के आयल रहथि कथा सुनै लए। हम अहाँ देखा कऽ अबै छी कथा सुनै लए। एहि सभामे एहनो जीव सब छथिन बैसल अखन, एहनो भक्त सब बैसल छथिन जे नुका कऽ बैसल छथिन, हुनका हम अहाँ देख नहि सकै छी। समस्त देवता उपस्थित छथि, समस्त भक्त उपस्थित छथि। गौरी शंकर बाबा तो तऽ जरूर पहुँच जाइ छथिन, हनुमान जी महाराज पहुँच जाइ छथिन, कथा रसिक हनुमान जी महाराज निश्चित रूप से पहुँचै छथिन महाराज। ओ पहुँच के ओ कथा के आस्वादन करै छथिन। ओहि समय में भगवान जखन प्रकट भेलखिन तऽ चारू दिस सब गोटे जय जयकार करऽ लगलखिन। बोली प्रेम से वृंदावन बिहारी लाल की जय। बार बार अबीर गुलाल और पुष्पक वर्षा हेबऽ लगले, शंख के ध्वनि हेबऽ लगले महाराज। और ओहि सभा में जे बैसल लोक सब रहथि ओ अपन देह गेह और नेह बिसरि गेलखिन। देह मने शरीर, गेह मने घर कतऽ से आयल छी, आ नेह मने संसारक संबंध, ई तीन टा चीज के बिसरि गेलखिन। हमरा अहाँके इएह चीज पर कंट्रोल नहीं, हमरा अहाँके कथा केना प्रवेश करते हृदय में से हमरा कहू। हम अहाँ तना कहबै छियै जे लोको के डिस्टर्ब करै छी, अपनो डिस्टर्ब छी, दोसरो के डिस्टर्ब कऽ रहल छी। कथा केना पहुँचतै हृदय में से हमरा कहू। कथा तऽ बड होइ छै संसार में आब, लेकिन लोक के स्वभाव नहीं बदलि रहल छै, चित्त नहीं बदलि रहल छै, कियाकि मोन उड़ल छै। तऽ मोन उड़ल यदि छै तऽ कथा महारानी हृदय में प्रवेश नहीं करतै। ममतारत सन ज्ञान कहानी, ममतारत सन ज्ञान कहानी, ममतारत सन ज्ञान कहानी, ममता रत सन ज्ञान बैठाइए उसको, बैठाइए। अति लोभी सन बीरति बखानी, अति लोभी सन बीरति बखानी, ममतारत सन ज्ञान कहानी, ममतारत रत सम ज्ञान कहानी, अति लोभी सन बीरति बखानी, अति लोभी सन बीरति बखानी, ममतारत सन ज्ञान कहानी, ममता रत सम ज्ञान का अति लोभी सन बीरति बखानी, अति लोभी सम बीरति बखानी। जिनकर मन ममत्व में लागल छै, ममता में लागल छै, सांसारिक स्नेह पर अगर अहाँके ध्यान है तो हृदय में कथा केना प्रवेश करते से कहू। जकर मन में लोभ छै ओकरा वैराग के उपदेश कयल जेतै। वैराग्य राग रसिको भव भक्ति निष्ठा, संसार का त्याग कर दो, संसार में कोई किसी का नहीं है। ओकरा कते असर करते से हमरा कहू। दारू पिया के जहां उपनिषद के जेबै चर्चा सुनाबै लए, सुनत अहाँके? भांग खाए वाला के यदि कतबो अहाँ धर्मक उपदेश करबै, ओकरा पर असर हेतै? नहि असर हेतै अहाँके। ई आदत एहन आदत छै ने, मरला के बादो नहि छूटै छै महाराज। ताहि दुआरे देखबै अहाँके मरला के बादो श्राद्ध में देखबै अहाँके नशा पदार्थ सेहो दऽ देल जाइ छनि। ई बाबा के बड्ड नीक लगै छलनि, बाबा के दऽ दियौ। अब देलकै हैं श्राद्ध में, जे श्राद्ध में अशुद्ध अन्न के दान नहि करबाक चाही। अशुद्ध जे अन्न छै, शास्त्र में ओकर घोषणा कयल छै। फलो फूल सब्जी में कोन शुद्ध छै और कोन अशुद्ध छै, तकर विचार देलखिन ने शास्त्र में। अपना मोन से अहाँके ई वस्तु बड नीक लगैए तऽ ठीक छै, नीक लगैए, लेकिन शास्त्र के नहि, ई निषिद्ध है। तऽ निषिद्ध है तऽ निषिद्ध है, लेकिन ओहि वस्तु के अहाँ दान कऽ रहल छी। गरुड़ पुराण में देलखिन चित्र कुष्ठी प्रजा हेतै, एहन व्यक्ति के चित्र कुष्ठी रोग भऽ जाइ छै जे व्यक्ति श्राद्ध में अपवित्र अन्न के दान करैए या वस्तु के दान करैए। श्राद्धे अणम अशुचिम दत्वा, अपवित्र वस्तु के दान नहीं करबाक चाही। अरे भाई, ओ जीवित में हुनका छलनि तऽ मरला के बादो हुनका दऽ देबनि की? आदमी ओ दारू पीबैत रहे तऽ की करबै? श्राद्ध में घाट पर में दऽ देबै दारू के बोतल सज्जा पर में? की विचार है? एकठाम तऽ ई भेलै अहाँके महाराज जी, भैया एकठाम श्राद्ध होइत रहे तऽ कहलकै हमर बाबूजी के ऑर्केस्ट्रा बड नीक लगै छलनि, तऽ घाट पर मे नटुआ नचा देलकै आके। प्रेम से बोलिए राधे राधे। पिताजी के आर्केस्ट्रा की बड़ पसंद रहे, घाट पर नचा देलकै। क्या बात, तीनू कुल के उद्धार भऽ गेलै आके। केवल एहन एहन रसिक लोक सब छथिन महाराज, दुनिया में कोनो चीज के कमी नहीं छै, जिनकी रही भावना जैसे भगवान प्रकट भेलखिन। ई जे महाराज ओहि समय के लोक जे ओतऽ रहैत ओ सब अपन देह गेह नेह के बिसरि गेलखिन। बड़ा सुंदर भाव रहे महाराज। देवर्षि नारद बा पूछे छथिन सनकादिक ऋषि से जे हमरा ई कहू जे एहि कथा के सुनि के कोन एहन पाप, कोन कोन पाप छै जे नष्ट भऽ जाइ छै से हमरा। सनकादिक ऋषि कहलखिन कोन कोन पाप? ये मानवा पाप कृतस्तु सर्वदा सदा दुराचार रता विमार्ग गाह। एहि दुनिया में जे जीव हरदम पापे टा करै छै, ओसे केहन पाप? तऽ तरह तरह के पाप, गलत रास्ता पर चलने, हरदम तमसैले छी, क्रोधाग्नि दग्धा कुटिलाश्च कामिन, एक नंबर के दुष्ट, एक नंबर के कामी, हरदम स्त्री के ध्यान में मग्न, पर स्त्री के ध्यान में, सप्ताह यज्ञेन कलो पुनंति। एहनो पापी व्यक्ति साप्ताहिक कथा सुनला से पवित्र भऽ जाइ छै। जे कहियो जीवन में सच बजबे नहि कला तक, सत्येन हीनाह, जीवन में कहियो एको परसेंट सत्य नहीं बजला, माता पिता के दुश्मन, तृष्णा से व्याकुल, आश्रम धर्म से रहित, एक नंबर का अभिमानी, एक नंबर के द्वेषी, एक नंबर के हिंसक, जीव के हत्या करे वाला, मदरा पान करे वाला, ब्रह्म हत्या करे वाला, सुवर्ण के चोरी करे वाला और गुरु स्त्री गमन करे वाला। संसार के जतेक स्त्री छथिन अपन पत्नी के अलावा हुनका गुरु पत्नी के संज्ञा देल गेलनि। दोसर स्त्री के संग रमण केला से कोन पाप लगै छै? तऽ कहलखिन जेना गुरुवैन के संग अगर ककरो अपराध लागि गेलै, संग करे वाला अपराध लागि गेलै, वह पाप लगै छै ओकरा। तैं शास्त्र कहै छथिन मातृवत परदारेषु, संसार के जतेक स्त्री छै तो मां के समान छै। पर द्रव्य सुलोष्टवत, दोसर के धन के ढेला जकां बुझबाक चाही व्यक्ति के। शास्त्र तऽ एतेक सूक्ष्म छथिन, यदि हमरा पसंद भऽ गेल अहाँ कुर्ता बड नीक है, तऽ मानसिक चोरी करे के अपराध लागि गेल हमरा। मोने मोन सोचि लेलियै ने ई बड सुंदर कुर्ता छै, हमरा नहि भेटल कतौ। जखने सोचलियै तऽ फेर कखनो मोन हैत जे पहिर ली, पहिरलाके बाद जे लऽ ली। मानसिक चोरी भेलै कि नहि? अपराध तीन प्रकार के होइ छै, मानसिक, वाचिक और कायिक। मोन से सोचलिए, जेबा से बजलिए और शरीर से कहो लेलिए, अलग अलग पाप छै महाराज। लेकिन कलयुग में भगवान बड़ा सुविधा दिलखिन है। कलि कर एक पुनीत प्रतापा, मानस पुण्य हो ही नहीं पापा। एमे मानसी पाप नहीं होइ छै कलयुग में लोग के। अगर मोन से अधलो सोचा गेल तऽ एकर दंड भगवान नहीं दै छथिन। और नीक काज में अगर मोन से अहाँके सोचा गेल जे हमहूँ जैतहुँ बाबा धाम, हमहूँ जैतहुँ वृंदावन, हमहूँ भंडारा करितहुँ, हमहूँ यज्ञ करितहुँ, हमहूँ कथा सुनितहुँ, आ भले केलिए नहीं केलिए बातक बात छै, लेकिन सोचलिए तऽ फल ओकर भेट गेल अहाँके। मानस पुण्य हो ही नहीं पापा। अगर मोनो से अहाँ नीक चीज सोचि लेलिए तऽ ओकर पुण्य अहाँके भेट गेल बिना केने। एतेक महत्व छै कलयुग के। कायेन वाचा मनसापि पातकम नित्यम प्रकुर्वन्ति शठाहटेने। तऽ एहन जे पापी सब छथि, विश्वासघाती सब छथि, जे शरीर से पाप करै छथि, मन से करै छथि, वाणी से करै छथि, हरदम मलिने रहै छथि ओ, और हरदम दोसर के धन से अपन शरीर के पालन पोषण करै छथि, हुनका परिश्रमक ई नहि रहै छनि हम परिश्रम से कोनो वस्तु प्राप्त करी। अपना एहिठाम एकटा कहावत छै, मंगनी के धन पाबी तऽ 70 मन तोलाबी। 70 मन तोल दा। गवैया जी बड़ा सुंदर एकटा खिस्सा कहै छथिन अहाँके। मधुबनीमे रहै छथिन ने के बोकाई काका गविया जी के गाम के छथिन अहाँके मधुबनीमे रहै छथिन कोट लगमे जे हारि के आयल ओकरा अहाँके पीठ ठोकलहुँ अहाँ चिंता नहि करू अहाँके विजयश्री भेटले टा अइ हम अहाँ आशीर्वाद दै छी ने अहाँके अहाँके लेल हमरा पटना तक जाय पड़त हम जाय लए तैयार छी चलू पहिले दूटा मिठाई खाउ हम मोनके अहाँ हल्लुक करू रुसलासँ उदास भेलासँ नहि हैत क्या घबराइ छी अहाँ हम छी अहाँके संगे लऽ गेलथि अहाँके होटल ए दूटा रसगुल्ला दो ने इनको अलावा दूटा हमरो दऽ दे भऽ गेलै अहाँके खेलथि अहाँके तऽ ओ बुझलखिन खुआ रहल छथि ओ जे हारि के एलै अहाँ कोर्टसँ अपनो खा लेलथि अहाँके जतऽ तक भेलै अहाँके ओकरा बोल भरोस देलथि रंग बिरंगके गप देलथि कोन गाम छी कतऽ छी ए ओहि गाममे तऽ अहाँके की कहू हमरा तऽ एते तक जान पहचान रहै आब तऽ हम आब नहि निकलै छी हम आ जखन भेलै रुपैआ आ कोनो बात नहि हिनकासँ पाइ लऽ लिअ एकटा करऽ हमर कनिया लए सेहो बान्हि दहक आधा किलो तऽ अपन काकी लए सेहो लऽ लेलथि कनिया लए आ जे जीत के आयल तकरा तऽ स्वाभाविके छै अहाँके तऽ हम तऽ नहिए रही आशीर्वाद ओहि दिन अहाँके तऽ बुझले रहब बौआ आ चलू पहिले मुँह मीठ करू तऽ एहि तरहे महाराज एहन जकर स्वभाव छै तऽ एहन व्यक्तिके जे स्वभाव छै ओकर कल्याण केना हेतै परस्व पुष्टा मलिना दुराशय जिनकर हृदय अपवित्र छनि ओहो व्यक्ति कथा सुनलासँ पवित्र भऽ जाइ छथि आब कहबै केना पवित्र हेतै जखन कथा सुनै छै व्यक्ति तखन विचार करै छै जे वास्तविकमे हमरा से अपराध भऽ गेलै एकर अर्थ ई नहि जे आइ कथा सुनि लेलहुँ काल्हिसँ फेर दारू पीबऽ लगलहुँ अहिना गुरु स्त्री गमन केलहुँ व्यभिचार केलहुँ हिंसा केलहुँ नहि आइसँ हम कान पकड़ि लेलहुँ जे आब ई दोबारा हम ई पाप नहि करब अहाँ एक बेर कान पकड़बै एक बेर शपथ खा लेबै ठीक छै अहाँ पर विश्वास करब फेर जे वएह काज कऽ लेबै तऽ अहाँ पर यदि कतबो 20 बेर शपथ खेबै तऽ लोक विश्वास करत तऽ नहि करत तहिना भगवानो नहि करता बार बार अहाँ कान पकड़बै और बेसी अपराध भऽ जाइ छै एहि बेर तऽ कहने रहे हमरा जे हम पाप नहि करब आब आ फेर से पाप कऽ लेलक बार बार पाप भगवानक पूजामे कथा अबै छै ने साधु बनिया जे रहे जे देखलखिन राजाके भगवानक पूजा करैत नदीके तट पर मे हुनका संतान नहि रहे लीलावती के जे पति छथिन लीलावती कलावती जे सुनै छियै तऽ कहलखिन सरकार ई पूजा अहाँ किया करै छी तऽ हमरा संतान नहि है ताहि दुआरे कऽ रहल छी हमरा विश्वास हेबे करत ओहो बनियार ले जे हमरो यदि भऽ जायत संतान तऽ कऽ ले बेटी भेलखिन कलावती तऽ भगवानके कहलखिन हम पूजा करब बेटी भेलनि तऽ पत्नी कहलखिन कऽ लिअ ने आब अच्छा अच्छा हेबे करतै किया धड़बड़ायल छी अहाँ एहि बेर जाइ छी कमा कऽ अबै छी तखन ढङ्गसँ करब फेर एलखिन सरकार आब तऽ कहलियै बेटी तऽ जवान भऽ गेल 10 वर्ष पर एलखिन अहाँके नहि नहि कोनो बात नहि आब एकटा काज करै छी बेटीके बियाहे कऽ लै छी ताहिके बादे अपन जे हेतै से बेटीके बियाहो भऽ गेलनि सरकार आबो तऽ कहलियै बेटी तऽ चलि गेल आब तऽ जायवला है सासुर अच्छा कोनो बात नहि बेर जाइ छी दुनू ससुर जमाय जाके जाइ छी खूब बढ़िआँ से कमायब ताहिके बाद करब ताहिके बाद भगवान कहलखिन ले तो बेसी ठकबही भाय तखन तऽ तोहर इलाज हेतौ तऽ एहन स्थिति करा देलखिन जे ओकरा जेल भऽ गेलै धन सम्पत्ति सबटा ओकर समाप्त भऽ गेलै केना समय चोरि केलकै की ओ और चोरक धन आनि के राखि देलकै एकरा दोकान पर मे सीआईडी आबि के पकड़ि लेलकै जेल मे आ गाम पर मे जे सम्पत्ति रहनि लीलावती के तकरा चोरि आबि के चोरि कऽ कहलक सुइया तक नहि छोड़लखिन दर दर के ठोकर जतऽ महारानी रहथि आ घरे घरे भीख मांगे छै एहिना देखलखिन भगवानक पूजा कलावती बेटी तऽ माय पुछलखिन अहाँके एते विलम्ब कतऽ भेल तऽ कहलखिन माँ एना एना भगवानके पूजा होइत रहै अचानक मोन पड़लनि बेटी अहूँके पिताजी भगवानके ठकि लेलखिन तैं शायद हमर ई दशा भऽ गेलै अब काल्हि जे चीज भिक्षामे प्राप्त हैत ओहि वस्तु लऽ कऽ भगवानक पूजा करू आ देखियौ जा कि सोचलखिन तऽ जतऽ एतेक भीख भेटैत रहनि ततऽ एतेक भीख भेटलनि 1 रुपैआ जे नहि दैत रहनि ओ 10 टका देलकनि जकरा 10 टका देबाक रहै तकरा 100 टका देलकनि ई छियै विश्वास ई छियै भगवानके भक्तिके महिमा और जखन ओ भगवानक पूजा केलनि तऽ भगवान राताराति स्वप्न देलखिन राजाके जे अहाँके जेलमे जे बनिया छथि वैश्य छथि व्यापारी, ओ चोर नहि छिया, अहाँ जल्दीसँ हुनका मुक्त करियौ। तुरंत राजा पैर पर आबि कऽ खसि पड़लखिन, हमरा अपराध भऽ गेल। अपूर्व धन संपत्ति देलखिन, एतेक धन संपत्ति देखने नहि रहथिन ततेक धन देलखिन, लेकिन फेर मोन के बदलि देतनि। भगवान कहलखिन टेस्ट करिए जाकर। रास्ता में भगवान सन्यासी के रूप धारण कऽ गेलखिन, कहलखिन यौ महात्मा जी, नाव पर बैसल जाइत रहे जहाज पर, बड़ा देख रहल छी धन संपत्ति लऽ के जा रहल, किछु इम्हरो दियौ ने। कहलखिन लता पत्रादिकम चेव, ई सबटा लत्ती पत्ती सब छियै, माल जाल के लेल गेल रही ओहि पार से। कहलखिन कोनो बात, सत्यम भवतु तद बचा, जा अहाँके जे वाणी है से सत्य भऽ जाए, इतनी भगवान कहलखिन। ओ कनिए काल में नाव अलगि गेलै, जतऽ भरिगर नाव रहे हल्लुक भऽ गेलै। एना के हल्लुक भऽ गेलै महाराज पता है, खोलि के देखलक सबटा घास पात। जमाय कहलखिन अखने ठकलियै ने हम महात्मा जी के, तकरे परिणाम है। तखन आबि कऽ शरण में पैर पर खसलखिन, तुन माया मोहिता सर्वे ब्रह्माद्यास्त्र दिवो कश, हे नाथ अहाँके हम नहि चिन्ह सकलहुँ। जखन ब्रह्मादिक देवतागण अहाँके नहि चिन्ह पाबै छै तऽ हम केना अहाँके चिन्ह सकब। भगवान दयालु तुरंत कहलखिन जाओ, झूठ नहि बाजब ऐसे। तऽ भगवान के अहाँ बार बार जन्म जन्मांतर से हम अहाँ ठकि रहल छियै। की ठकि रहल छियै? तऽ अहाँके भजन करब। हम माँ के कोख में जखन बच्चा रहै छै उल्टा लटकल, ओकरा बहुत कष्ट होइ छै। भगवान आबै छथिन तऽ कहै छथिन महाराज, बहुत बार बार ओ विनती करै छनि महाराज। तऽ भगवान कहै छथिन ठीक छै, हम अहाँके बाहर जाय देब, तकर बदलामे की देब हमरा? तऽ अहाँके खूब भजन करब हम। अब ईमानदारीसँ पूछू कते भजन करै छियै हम? एतऽ तक कि हमरा अहाँके एतेक अभिमान है जे दोसर भजन करते तकरो निंदा करै छियै हम। बड़का भक्ता भेलै तऽ बड़का पुजगरी भेलै तऽ हमरा बेसी सिखा रहल छथि। कहलकै जे संसार में भक्ति करे वाला के हम अहाँ निंदा करै छियै, भजन करे वाला के निंदा करै छियै, कथा सुनै वाला के निंदा करै छियै, तऽ केना नहि हमरा सबके दंड भेटतै से हमरा कहू। जो अपराध भगत कर कर, जो अपराध भगत कर कर, जो अपराध भगत कर करही, जो अपराध भगत कर कर, राम रोष पावक सोज रही, राम रोष पावक सोज रही, राम रोष पावक सोज रही, राम रोष पावक सोज रही। ताहि दुआरे जो अपराध भगत कर करे, तऽ भगवानक भक्ति के तात्पर्य ई छै जे आब हम दोबारा अपराध नहि करब। तखने भगवान ओकर सर्व पाप से ओकरा मुक्त कऽ दै छथिन। शरणागत जीव के भगवान स्वीकार करै छथिन। उदाहरण सुनियौ, आत्मदेव नामक ब्राह्मण रहथि एकटा। आत्मदेव पुरे तस्मिन सर्व वेद विशारद। दक्षिण भारत में जन अपना सबके अगल बगल में कोसी छथि, कमला छथि, गंडकी छथि, बागमती छथि, भुतही बलान छथि, सब तरह। तहिना दक्षिण भारत में नदी छथिन एकटा तुंगभद्रा। ओहि तुंगभद्रा नदी के तट पर एकटा गांव, ओहि गाम में सब जातक व्यक्ति सब धर्म पूर्वक रहे वाला, सबके परस्पर बड़ प्रेम। और ओहि गाम में आत्मदेव नामक एकटा ब्राह्मण रहथि जे महाज्ञानी रहथि, सर्व वेद विशारद, समस्त वेद के ज्ञानी रहे। द्वितीय इव भास्कर, ओहि समय में हुनका संसार में सूर्य के समान हुनकर उपमा देल जाइ छलनि जे एकटा सूर्य आकाश में छै, दोसर सूर्य धरती पर छै आत्मदेव जी। एहन प्रखर ज्ञानी रहथिन, प्रकांड विद्वान रहथिन। उनके पत्नी के नाम रहन विश्व विदित धुंधली महारानी, जिनका दुनिया में के नहीं जाने छै। धुंधली महारानी के बॉस के कौशल्या माँ के सब नहीं चिन्हैत हेतै, लेकिन धुंधली के प्राय लगे सब चिन्हैत हैं। उपमा दऽ दै छै तुरंत लोग, धुंधली छिया तू। धुंधली के नाम के नहीं जनैत हेतनि महाराज। तत्प्रिया धुंधली स्मृता। धुंधली महारानी के केहन स्वभाव रहनि? तो कुक्रूड़ा च गृह कृत्येषु कृपणा कलह प्रिया। एक नंबर के बदमाश एकटा होइ छै, 2 नंबर बदमाश, 3 नंबर बदमाश, 4 number, 5 number, 6 number, 7 number, 8 number, 10 number और धीरे धीरे निशान छै छै। लेकिन ई अव्वल 1 नंबर गोल्ड मेडल भेटल रहे एकरा बदमाशी में। कृपणा 1 नंबर के कंजूस, 2 नंबर के नहीं रहे। ध्यान से सुनबे, प्रेम से कहियो राधे राधे। राधे राधे। ध्यान एता कि दोसर ठाम? कतऽ ध्यान है? गोविंद जय जय गोपाल जय जय गोविंद जय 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 गोपाल जय जय राधा रमन हरि गोविंद जय जय राधा रमन हरि गोविंद जय जय गोविंद जय जय गोपाल जय जय गोविंद जय जय गोपाल जय जय राधा रमन हरि गोविंद जय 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 हो। राधा रमन हरि गोविंद जय राधा रमन हरि गोविंद जय जय राधा रमन हरि गोविंद जय। धुंधली महारानी 1 नंबर के कंजूस और 1 नंबर के कलह करे वाली, कृपणा कलह प्रिया। एकरा झगड़े टा नीक लगै छलनि हिनका। खूब झगड़ा लगेलहुँ, खूब झगड़ा केलहुँ, 1 नंबर के महाराज। और हरदम बकबक करे वाली। किछु लोक के स्वभाव की होइ छै, अहाँ पुछबै कम, बाजत बेसी। और एहन व्यक्ति के विदुर जी महाराज कहै छथिन मूर्ख। अहाँ से जखन पूछल जाय तखन बजियो महाराज। अपृष्टो बहुभाषते, हमने पूछा कुछ नहीं और आप बोल रहे हैं, बोलते जा रहे हैं। अनाहुत प्रविशति अपृष्टो बहुभाषते अविश्वस्ते विश्वस्ति मूढ़ चेता नराधम। विदुर जी महाराज कहै छथिन जे बिना बजेने आबि गेल। अनाहुत प्रविशति, अब जे जगह पर सबके नहीं जेबाक चाही ओतऽ देखबै अनेरो आबि जाता है। अरे भाई, हम अखन विशेष किछु बात कऽ रहल छी, ओ जेबे नहि करत। नहीं, हम एतै बैसब। हाँ, जे कभी कनि हम किछु एकांत नहीं, हम देते रहब। ठीक छै, हम ओतऽ ओतौ बैसब। अब तऽ अनाहुत प्रविशति, बिना बुलाए आ गया। अपृष्टो बहुभाषते, हमने पूछा कम, अब बोला जाए, खूब बोल रहे हैं। एहन व्यक्ति कहै छै लोग बक बक करे। बक बक बुझलियै ने? बक मने होइ छै बगुला। एकटा बत्तख होइ छै, बक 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 बक। वहां के अनेरो बक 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 बक। ओकरे से उपमा दै छै लोग, ई बक बक करे, बकवास करे। हाँ, क्या करता है? बकवाद कर रहा है हमसे। हिनकर स्वभाव केहन रहे? तो प्रायसो बहु जल्पिका, हरदम बजते रही छलै अहाँके। आ सबसँ पैघ लक्षण की रहे? तऽ अहाँ किछु कहितियो बात पर ध्यान, हम जे कहलहुँ सएह टा सही है। अपराध केलाक बादो कही जे हम जे कहलहुँ सएह सही, अहाँके बात सही नहि। एहन ओकर स्वभाव रहे महाराज। लेकिन एकटा बात रहे, दुनिया के लेल भले खराब रहे अहाँके, पूरा गामक लोक अशांत रहे, दर्शन भऽ जाय तऽ होइ जे जमराज के दर्शन भऽ गेल। एहन स्वभाव रहे धुंधली महारानी के। नाम नहि लेबऽ चाहै छलै लोक, कखन आबि जेतौ नाम लेबी, कहीं आबि नहि जाओ। बड बदमाश रहथिन धुंधली, लेकिन एहिके बावजूद अपना दुनू गोटे में बड प्रेम रहनि, बर और कन्या। आह क्या बात। आत्मदेव जी महाराज धुंधली के बड सलाह, बड प्रेम। तऽ जे दुनिया के लेल बदमाश हेतै से बरो लेल बदमाश हेतै ने यौ। जे बर के लेल नीक हेतै पूरा दुनिया के लेल नीक हेतै भाई। कहलखिन से बात नहीं रहे। जखन आत्मदेव जी महाराज लक्षण देखलखिन तऽ सोचले जे तऽ सरेंडर केनहिए कल्याण होय वाला है। जखन पूरा गाम मिल के एकरा नहीं शांत कऽ सकल तऽ हम असगरे की शांत करब। तऽ जय श्री राधे, हाथ जोड़ि लेलै। तऽ जे बर हाथ जोड़ि लै छथि तऽ हुनकर घर बढ़िया चलै छनि अहाँके। तबन ओ हाथ जोड़ि लेलै जे सरकार जे करिए अपने, अपने तऽ सुप्रीम पावर छी, अहाँ लगमे तऽ हमर चलते नहि किछो। तऽ ओ अपन एवं नहि सतो प्रेमना, ताहि दुआरे हुनका कहियो झगड़ा नहि भेलनि, कियाकि ओ किछु कखनो नहि ऑब्जेक्शन करै छलखिन हेँ, नहि कोनो डिमांड करै छलखिन हेँ, कियाकि हुनका बुझल रहनि एतऽ 1 मेमोरी छै, एतऽ 20 मेमोरी पावर, 20 जी बी, तऽ 1 जी बी वाला 20 जी बी वाला लग सकत कते काल। ताहि दुआरे पहिले सरेंडर केने रहथि, कहियो झगड़ा नहि भेलनि। गामक लोक त्रस्त रहै। लेकिन आधा उम्र बीत गेलनि, संतान के मुंह नहि देखलखिन। अब संतान के लेल बेचैन भऽ गेला आत्मदेव जी। एहि संसार में धिग धनम चाणपत्यस्य धिग धिग कुलम संततिम बिना, ओहि धन के धिक्कार जकरा केओ राखे वाला ने, ओहि वंश के धिक्कार जे वंश में संतान ने। आत्मदेव जी महाराज दुखी भऽ के, संतान के दुख से दुखी भऽ के जंगल चलि गेला आत्महत्या करे के लेल। लेकिन संजोग से एकटा महात्मा भेट गेलखिन। महात्मा के दर्शन किनका होइ छै? जिनका पर भगवान कृपा करै छथिन। अब मोहि भा भरोस हनुमंता, बिनु हरि कृपा मिलहि नहीं संता। विभीषण जी महाराज कहै छथिन, हे हनुमान जी, आइ हमरा विश्वास भऽ गेल जे हमर रघुनाथ सरकार के हमरा पर ध्यान छै, कियाकि अहाँ सनक महात्मा के दर्शन हमरा भऽ गेल। तो भगवान महात्मा के दर्शन किया करेलखिन? तो जे चारू वेद के विद्वान, जे साक्षात सूर्य के भांति हुनकर प्रकाश, हुनकर ज्ञान आलोकित होइत पूरा संसार में, और आए ओ व्यक्ति एकटा मोह में आबि के ग्रस्त भऽ के आत्महत्या करे ले जंगल आबि गेल। संतान जरूरी छै गृहस्थ जीवन के लेल, हरेक चीज जरूरी छै, लेकिन अगर नहि भेटल तऽ ओहि लेल हम मरि जायब ताहिसँ तऽ नहि किछु हेतै, हेतै कल्याण। आब ओहिके लेल यदि हम पूरा जीवन उदास रहब तऽ ओहिसँ कल्याण हेतै? देवर्षि नारद बाबा के तऽ नहि बेटा छनि, तऽ की हुनकर कल्याण नहि हेतै? श्री हनुमान जी महाराज तऽ बाल ब्रह्मचारी छथि, भीष्म पितामह बाल ब्रह्मचारी, अखंड ब्रह्मचारी, ई हुनकर कल्याण नहि भेलै? एहन बात तऽ नहि छै कतौ। तऽ भगवान सोचलनि जे एहन व्यक्ति अगर महात्मा बनि जाओ, अगर वस्तु आए तऽ ठीक छै, नहि आयल तऽ भगवान के भजन में लागि जाओ, खूब प्रेम से भजन करू भाई, दोसरे के अपन बच्चा मानि लियौ। संसार में तऽ हजारों अनाथ बच्चा छै जकरा केओ देखनिहार नहि छै, ओकरे अपन संतान मानि लियौ भाई। आत्मदेव जी महाराज सनक विद्वान व्यक्ति मोहग्रस्त भऽ गेला, तैं भगवान महात्मा के पठेलखिन जे उपदेश दऽ के हिनका नीक रास्ता पर लो, हिनका लगमे जे ज्ञान छनि से समाज के जरूरी छै। आबि के महात्मा जी उपदेश करऽ लगलखिन, हे आत्मदेव जी महाराज, रे मुंचाद्य कुटुंबासाम संन्यासे सर्वथा सुखम। हे ब्राह्मण देवता, कथम रोदसी विप्रत्वम काते चिंता बलियसी, किया कह रहल छी अहाँ? सरकार संतान नहीं हमरा ते, तो संताने से सुख होइ छै जीवन में। त्याग करू ई मोह के, चलू संन्यास आश्रम में, चलू महात्मा बनू। सबसे सुंदर छे मन लागा मेरा यार फकीरी में, जो सुख होवे राम भजन में सो सुख नाही अमीरी। हे ब्राह्मण देवता, अहाँ के ललाट में संतान रेखा देख रहल छी हम, 7 जन्म तक अहाँके संतानक सुख नहि भेटत, नहि लिखल है 7 जन्म तक संतान, चलू भजन करे के लिए। पर यदि अहाँके माइंड में केओ सेट कऽ देने जे संताने से सुख हैत, तऽ राजा सगर के 60,000 बेटा दिलखिन ब्रह्मा जी, धृतराष्ट्र के 101 टा बेटा दिलखिन, सुख भेलनि। एकटा चित्रकेतु जी महाराज भेलखिन। अच्छा, उग्रसेन जी महाराज के कंस से सुख भेलनि, भेलनि सुख यौ? आ दुर्वासा जी के एकोटा बेटा नहि छनि तऽ 10,000 चेला छनि हुनका, हरदम सेवा करै लए तत्पर। ताहि दुआरे चलू भजन करै लए, कियाकि भजने से जीव के कल्याण होइ छै। लेकिन महाराज आत्मदेव जी तऽ ज्ञानी रहथि, कहलखिन सरकार अहाँ कहाँ बुझल है, जे वंश में बच्चा ने, जे जीवन में बच्चा ने, वो जीवन जीवन ने। पुत्रादि सुखहीनोयम संन्यास शुष्क एव ही, जे संन्यास जीवन में संताने नहीं छे, पत्नी नहीं छे, तो जीवन जीवन केहन लगते महाराज? तैं सबसे बढ़िया जीवन छे गृहस्थ सरसो लोके पुत्र पौत्र समन्विता। तो आयल रहथिन बुझबे के लेल, उल्टे ही बुझा देलकै ना। महात्मा जी कहलखिन तहन तऽ ठीके छै महाराज, करू तहन जे इच्छा छै। तऽ नहि सरकार, से तऽ नहि हैत, हमरा अभी पता चलि गेलै जे अहाँ सामान्य व्यक्ति नहि छी, अहाँ परम ज्ञानी छी, और आब तऽ महाराज अहाँके संतान देबऽ पड़त। कियाकि जे व्यक्ति ललाट देख के कहि सकैए 7 जन्म तक संतान नहि, ओ संतान दऽ सकैए। जे व्यक्ति भूत भविष्य वर्तमान बुझते हैं, महात्मा के लोग छोड़ते हैं त्रिकालदर्शी के नहीं छोड़ सके लोग। आ हमारा संतान दिया, नहीं तो हम अहीं के पैर पर में प्राण के त्याग करब और ये ब्रह्मत्या के दोष अहीं के लागत। महात्मा जी घबरा गेला, देखियो ई हट पकड़ लेलक, हम तऽ आयल रही एकरा सुधारे ले, लेकिन चाहे छी हम सुधरी नहि। तुरंत महाराज झोड़ी से फल निकालि के देलखिन, एकटा फल। कहलखिन जाओ ई फल अपना पत्नी के देबनि खाय के लेल, यदि अहाँके पत्नी नियम पूर्वक खेती तऽ अहाँके उत्तम संतान के प्राप्ति हैत, लेकिन शर्त है सत्यम शोचम दयादानम एक भक्तम तु भोजनम। अपना पत्नी से कहबनि जे झूठ नहीं बाजत कखनो, और तो जीवन में कहियो सच बजले नहीं रे। सच सदैव सत्य का आश्रय लेत, पवित्रता पूर्वक रहत, हृदय में दया। तो जकरा हृदय में दया रहते वो झगड़ा किया करते। हृदय से जखने दया निकले छै तखने तामझाम संसारक भऽ जाइ छै। दया धर्म की मूल है, धर्मक जड़ि दया छथिन, ओकरा दया नहीं रहे। दया दानम एक नंबर के कंजूस व्यक्ति किया दान करते से कहू, जे दान करते ओ दानी कहते, जे दान नहीं करते ओकरा कृपण कहल जाइ छै। कृपण के दरिद्र के छी महाराज, आशा बहुत रास छै लेकिन ओकर हाथ मुट्ठी बंद छै, व्यक्ति दरिद्र छै। धन भेला के बाद ओकरा दरिद्र के संज्ञा देल गेलै हैं, जे जीन दिन राति संपत्ति के बटोरे में तऽ लागल छै लेकिन ओकरा से ककरो जगत में सुख नहीं पहुंचल, वो व्यक्ति दरिद्र के समान है। तो दरिद्रा के प्रतिमूर्ति कहल गेलै ओकरा। अंतिम कहलखिन एक भक्तम तु भोजनम, एक बेर भोजन करैत भरि दिन खाइते रहै छलखिन धुंधली महारानी। अब वास्तविको बात छै, जे मशीन बेसी चलते तो तेलो तो बेसी पीबे करते महाराज। 24 घंटा जे झगड़ा करते हो तो मेहनत हेतै कि नहीं हेतै? ताहि दुआरे ओ हरदम किछु ने किछु दैते रहै छलै। हरदम देखियौ, अति भोजन यदि अहाँ करबै ने तऽ अहाँके संस्कार दूषित भऽ जायत, बुद्धि दूषित भऽ जायत। शास्त्र में देलखिन हँ, पढ़ल बात कहै छै। कपिल भगवान देवहूति मैया से कहै छथिन जे परिमित भोजन करबाक चाही। परिमित भोजन मने जैसे ही हमर शरीर स्वस्थ रहे, मोन के जिहबा के चक्कर में नहीं भोजन कयल जाइ छै, शरीर स्वस्थ रहे हमर और हम जीवन यापन कऽ सकी। एहिसँ अलावा जखन अहाँ भोजन में लागि जेबै ने तऽ एक दिन ओ अहाँके भोजन बना लेत, अहाँके भोग अहाँके भोग कऽ लेत। तैं गोस्वामी लिखलखिन भोग रोग सम भूषण भारू। रोगक गहना छियै महाराज, भोगक गहना छियै रोग। आइ अहाँके कोनो चीज बड्ड नीक लागि रहल है और अहाँ अति कऽ देलियै ओकरा, जतऽ 10 टा मे लिमिट छै ततऽ अहाँ 150 खा लेलियै, तऽ फेर अति भऽ गेलै ने। तऽ अति सर्वत्र वर्जित। तऽ जखने व्यक्ति अति भोजन कऽ लै छै अहाँके, तऽ ई नस नाड़ी सबटा दूषित भऽ जाइ छै। अहाँ देखबै अहाँके जेंटर में जे तेल ढारल जाइ छै राजकुमार जी, तऽ ओ बड़ा सुन्दर एकटा देल जाइ छै पाइप, अहाँके ओहिमे दियौ, लेकिन जखने ओ फ्लो होइ छै बाहर तऽ धीरे धीरे देखबै अहाँके ओ टंकी जे रहै छै पेट्रोल वाला या डीजल वाला, ओतऽ देखबै गंदगी लागि जायत अहाँके, बाहर मे गंदगी कचरा भऽ जाइ छै, ओकरा बार बार साफ करऽ पड़ै छै। और यदि अहाँ लिमिट मे दियौ ओहिमे, एक बूंद बाहर नहि एलै तऽ कचरा किया लगतै? लगतै कचरा। एकर मतलब ओवरफ्लो भऽ रहल छै, ताहि दुआरे भऽ रहल छै ने। ई शरीर के लिमिट देलखिन है, भोग करे के लिमिट देलखिन है, सुते के लिमिट देलखिन है, हरेक चीज के लिमिट कऽ देलखिन महाराज, हरेक चीज के कंट्रोल। लेकिन जखन भजन करे के स्थान एलै तऽ कहलखिन अनलिमिटेड कऽ दियौ एकरा, एहिमे लिमिट नहि करियौ भाई, एकरा अनलिमिटेड। सदा सेव्या सदा सेव्या। कथा सुने के जखन समय एलै तऽ ई नहि कहलखिन 1 घंटा सुनू कि आधा घंटा सुनू कि 10 मिनट सुनू कि एक दिन सुन, नहीं, हरदम सुनैत रहू, एहि मन के लगा के राखू एहिमे। ताहि दुआरे जाओ अपना जाके पत्नी से कहबै ने नियम कानून के पालन करते। आत्मदेव जी खुशी खुशी आबि कऽ धुंधली के देलखिन फल निकालि के। ओ धुंधली तऽ एक नंबर के बदमाश रहे, ओकरा तऽ विश्वासे नहि रहे, बदमाश लोग के दोसर पर विश्वास नहि छै। ओ कहलकै महाराज देखियौ हमर स्वामी के लोग कहै छनि एते पढ़ल लिखल लोग, लेकिन हम आइ बुझै छियनि हमर स्वामी मनुख नहि भेला। एहि दुनिया में हमरा लगैया 90% के समस्या इएह छै किनका सबके, पत्नी सबके, जे हमर बर मनुख नहि भेला। तखन बियाह किनका से केलिए? किनका से बुझते नहि छथिन। कहिया ये सुधरथिन तकर कोनो ठीक नहि छै। देखियौ, धुंधली महारानी कहै छथिन, देखियौ जे आइ तक दुनिया मे अहाँ सुनलियै हैं, सखी बहिन पास को सुना रहल छथिन जे फल खेला से बच्चा होइ छै, सब फले खा लेतै। एकटा सखी कहलखिन, नहि नहि, एहन बात नहि छै, महात्मा के जे आशीर्वाद छनि से लोक के फलीभूत होइ छै महाराज, निश्चित रूप से फलीभूत होइ छै, विश्वास होइ छै ओकरा। लोक अबै छथिन, हमही सब भागवत में रहै छै, लोक कहै छथिन, आज ई हमरा एहि पर से दऽ देब ने, आब एखन भगवान के तऽ पूजा भेल छै, आज हमरा एहि पर से ई दऽ देब ने तऽ हमरा ई भऽ जायत, ओकर विश्वास छियै ने। हमसब हैदराबाद गेल रही प्राण प्रतिष्ठा महोत्सव में, ओहिमे जजमान बनल रहथिन, हुनकर दुनू पुतोहके तकरीबन 15 साल करीब, 12 साल 15 साल करीब भऽ गेल रहै विवाहके, संतान नहि रहै। अब बड़ा बड पैघ बिजनेसमैन, एना टोपी लगा के बैसै छलखिन ओ, बड़ा सुंदर लोक, विनम्र लोक, महात्मा लोक। हम सब नॉर्मली केवल 3-4 दिन के लेल, 5 दिन के लेल हम सब अनुष्ठान में गेल रही। महाराज जी आप थोड़ा इनको ये दे दीजिए। क्या दे दीजिए? इस पर से आप फल उठा करके दे दीजिए, हमारी छोटी बहू है, बड़ी बहू है, तो हमें विश्वास है कि भगवान जरूर कृपा करेंगे, आप दे दीजिए, आप थोड़ा कृपा। हम बोले महाराज एहन बात नहीं हम सब, नहीं नहीं आप कृपा। अगला बेर जे हम सब गेलियन गणेश भगवान के प्राण प्रतिष्ठा में, उनका संतान। तो विश्वासो फलदायक है, विश्वास फल भेटै छै, एहिमे चमत्कार एकर नहि छै, चमत्कार छै ओकर विश्वास के, जे विश्वास केलकै तकर चमत्कार छै। विश्वास हनुमान जी महाराज के रहे ने, जे पाथर पर राम लिख देबै तो तैर जेतै। विश्वास नल नील के रहे ने, नहीं तो वानर दल में तो बहुत वानर सब छलखिन यौ। हनुमानी जी पर क्या विश्वास केलखिन राम जी जी यह अंगूठी लऽ के जेता। विश्वास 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 छी महाराज, तो उनका विश्वास ही नहीं छै। सखी कहलखिन नहीं नहीं, महात्मा के देल आशीर्वाद कखनो खाली नहीं जाइ छै। चित्रकेतु जी महाराज के नहीं बच्चा होइत रहन पत्नी के, तऽ अंगिरा ऋषि फल देने रहती, बच्चा भऽ गेलै। तऽ आब धुंधली कहै छै, तहन तऽ हम आओर मरलहुँ, हमर तऽ डिपार्टमेंटे तहस नहस भऽ जायत। फल भक्षेण गर्भ स्याद गर्भेनो दर वृद्धिता, स्वल्प भक्षम ततो शक्तिर गृह कार्यम कथम भवेत। यदि कहीं हम फल खा लेलहुँ और ठीके में कहीं हम गर्भवती भऽ गेलहुँ तऽ हमर पेट नमहर भऽ जाय, तखन तऽ हमरा घुमि घुमि के झगड़ा नहि कयल हैत। पेट नमहर वाली के चलल नहि हेतै, खुराको कम भऽ जाइ छै गर्भवती नारी के, तखन हमरा घरक काज केना हैत। ओतबी नहि, कहीं गाम में यदि आगि लागि गेलै कि डकैत आबि गेलै तऽ सब तऽ भागि जेतै, पेट वाली के के लऽ के जेतै, हम तऽ मारले गेल छी। एवं कुतर्क योगेन फलम नैव भक्षितम, ओ फल नहि खेलकै तर्क वितर्क कऽ के। तर्क वितर्क बेसी के करै छै? जकरा ज्ञान नहि छै। अंधविश्वासी व्यक्ति बेसी तर्क वितर्क करै छै महाराज, और विश्वास करे वाला व्यक्ति एक बेर में बात के मानि लै छै, एक बेर हमरा विश्वास। ओ जखन बात के नहि मानलकै तऽ लोक सब चलि गेल अपन सखी बहिन पास। तऽ गाम वाली बहिन हुनकर एलखिन भेंट करे लए, कहलखिन तू चिंता नहि कर, तोरा घर में धनक अभाव नहि और हमरा घर में बच्चा के अभाव नहि, हमरा तऽ 9टा 10टा धिया पुता और एकटा अखन हमरा पेट में, ई पेट वाला बच्चा तोरा हम दऽ देबो, बस तू एक बदला में हमर बड़ के रुपया दऽ दिहे, तू 1 साल तक नाटक कर, पेट में गिरवा बन्हि ले, कियाकि तोरा बुझले छौ तोहर बर के तोरा पर बड़ विश्वास छौ। और शास्त्र की कहै छथिन सुनियो, ककरा ककरा पर विश्वास नहीं करबाक चाहिए। प्रेम से कहियो एक बेर राधे राधे। राधे राधे। भाड़ा पर नहीं अनलिए ने लोग सब ने, एक बार अपना मुंह से कहियो सब गोटे राधे राधे। राधे राधे। कनी और जोर से। तो कहलखिन महाराज, नदी नाम शस्त्र पाणी नाम नखी नाम श्रृंगी नाम तथा विश्वासो नैव कर्तव्य स्त्रीसु राजकुलेषु च। एहि पर महा अति विश्वास नहीं कहलियै, नहीं अहाँ जे कहलियै सएह ठीक हेतै, नहीं अहाँ अपनो भजेबियो कनी ध्यान दियो। नदी पर में लोग विश्वास नहीं करिए, नदी में लोग प्रवेश करिए तो हाथ में सटका लो लैए लोग, देखिए आगू में कतऽ की छै। नदी में पोखरि में लोग प्रवेश करै छै तो लोग लाठी लऽ के घुसे, ओहिमे देख के थाह देख के। जकरा हाथ में अस्त्र शस्त्र होय ओकरो पर विश्वास नहीं करू, दूर से बात करू भाई। हंसी मजाक में की पता बंदूक खेल खेल में चलि जाइ छै, कखनो खेले खेल में बंदूक चलि जाइ छै। नखी नाम जकरा नह छै, जेनाकि मानि लिअ कुकुर अहाँ पोसने छी, ठीक छै, आब एते दुलार मलार नहि करू जे नोछेड़ लिअ। बानर यदि नोछेड़ लेत अहाँके, एक आदमी सांप के गेलै किस करे के लेल, सांप के पकड़लकै, ओ वीडियो में देत रहे जे नहीं हम हमारा पालतू सांप है, ओ काटि लेलकै। जे व्यक्ति हजारों सांप के बचेने रहे ओ सांपे कटला से ओकर मौत भऽ गेलै। अमेरिका में एक आदमी जाइत रहैत साइकिल पर में, तऽ रस्ता कात में नाला में रहे एकटा कुकुरक बच्चा डूबैत, नाली में बचा के अनलकै ओकरा घर में, ओकरा पोसलक। वह कुकुर एक दिन कटलकै ओकरा, वह से ओकर मौत भऽ गेलै। तऽ देलखिन नदी नाम शस्त्र पाणी नाम नखी नाम, जकरा नौह नाखून बड़ा भयंकर छै, विश्वास नहीं करू ओकरा पर, दूर से बात करू। श्रृंगी नाम तथा जकरा माथा में सिंह छै, भले अहाँके अपन ओ जानवर छी, भऽ सके दुलारे मलार में अहाँके मारि देत, अहाँके घुरपेट देत, आ कहीं भोका गेल तऽ। स्त्री सु स्त्री पर और राजा के व्यक्ति पर कखनो विश्वास, अति विश्वास नहीं, नहीं नहीं ओ ठीके छै, हमरा जे कहलक से ठीके कहलक, तऽ तखन महाराज घर के उजाड़ियो दै छै, घर तहस नहस भऽ जाइ छै। ई शास्त्र कहि रहल छै, नहि नहि बुझबै हम अहाँ सबके ककरो दुर्गुण कहि रहल छी, क्षमा करबै सब गोटे, डर होइए। प्रेम से कहियौ राधे राधे। हाँ, जब संख्या बेसी इमरे छी डरेबाक चाही। अहाँ सबके विषयमे नहि कहि रहल छी, शास्त्रक विषय वाला बात कहि रहल छी। आत्मदेव जी महाराज के विश्वास करबाक चाही। आत्मदेव जी कहलखिन धुंधली हम खा लेलहुँ, हम खा लेलहुँ, हमरा पेट में बच्चो भगल, देखियो यार अपन वो कपड़ा अपन ऊंच देखा देलकै अहाँके, बड़ विश्वास कऽ लेलखिन। तऽ अति सर्वत्र वर्जित। और फल की केलखिन तऽ बहिन के कहला पर में गाय के खुआ देलखिन तऽ गाय गर्भवती भऽ गेलखिन। कियाकि साधु ते हो ये न कारज हानि, साधु ते हो ये न कारज हानि। जे किनको से दुश्मनी नहीं करै छथि, जे कोनो जीव के हिंसा नहीं करै छथि, जिनका जीवन में अभिमान नहीं छै, जे ककरो दोसर के अवगुण नहीं देखै छथिन, एहन महात्मा एहन ब्राह्मण के वचन कखनो निष्फल नहीं होइ छै। साधु ते हो ये न का रजहान, साधु ते हो कारज हानि, कारज हानि, कारज हानि। महात्मा जी के प्रसाद देखियो, यदि बर ठीक से अहाँ बड मानै छियनि पत्नी के, अपना सामने में दवाई खुआओ, ओ दवाइयो करबै लए अहाँके जिद कऽ रहल छै, दवाई आनि कऽ दऽ देलियै और ठीको नहि भऽ रहल छै, तऽ किया नहि ठीके भऽ, सामने में खाओ, सामने में देखाओ केना खेलियै। अगर अपना सामने में खुएने रहते तऽ अपना पत्नी के तऽ गर्भवती होइथिन कि नहि होइथिन? कहि देलखिन, विश्वास भऽ गेलनि। और जा की भेलै, ओ बहिन के बच्चा चुपचाप आनि कऽ दऽ देलकै, ओकरे घोषित कऽ देलकै हमर बच्चा छै। महात्मा जी खूब बधैया मनेला। वह बच्चा के भेलै धुंधकारी, नाम मात्रा प्रतिष्ठिता। सबक नाम रखै छै, सब बच्चा के जन्म होइ छनि तऽ पिता नाम रखै छथिन, बाबा नाम रखै, घरक गार्जियन जे होइ छथिन से नामकरण करै छथिन। लेकिन एहि बच्चा के नाम रखलकै धुंधली। कहलकै हम अपन बच्चा के नाम अपने राखब, हमर नाम धुंधली, हमर बेटा के नाम धुंधकारी। बच्चे से धुंधकारी बना देलकै अहाँके। जेहने माय के गुण रहे तेहने बच्चा के गुण भऽ गेलै। और जा कि 3 महीना बीतले तो महाराज ओ जे गौ माता, ओ गौ माता के सेहो बच्चा भेलनि। त्रिमासे निर्गथे चाथ साधेनु शुश्वेर्वकम सर्वांग सुंदरम दिव्यम निर्मलम कनक प्रभम। लगे जना सोना चमक रहल छै। ओ गाय के जे बच्चा भेलखिन ओकरा देखे के लेल पूरा जिला जवार के लोग सब दौड़ऽ लगलै, कियाकि हल्ला भेलै महाराज गाय के पेट से मनुख रूप बच्चा जन्म लेलकै हैं। रहे तऽ गाय के बच्चा, लेकिन ओकर स्वरूप रहे मनुष्य जकाँ, खाली कान रहन गाय वाला। जेहने गायके कान होइ छै नमहर तेहने कान रहनि, तैं हुनकर नाम रखलखिन गोकर्ण। आब अहाँके पूछू, सोचियौ, गायके पेट से मनुष्य जन्म लऽ सकैया? ई साक्षात भगवान छथिन जे आत्मदेव जी के उद्धार करे के लेल एलखिन है, कियाकि भगवान के वैदिक व्यक्ति बहुत प्रिय छनि। वेद पाठी विप्र, ज्ञानी विप्र, ज्ञानी ब्राह्मण, मूर्ख ब्राह्मण बढ़िया ने, आ मूर्ख महात्मो ने बढ़िया। हमर सरकार कहै छथिन जे मूर्ख ब्राह्मण और मूर्ख महात्मा के इज्जत नहीं छनि कतौ। ज्ञानी महात्मा और ज्ञानी जे ब्राह्मण छथि हुनकर आदर छनि। तऽ ओहोमे जे वैदिक छथिन अहाँके वेदके जिनका कमांड छनि विप्र, एहन व्यक्ति भगवानके अतिशय प्रिय छथिन। किया तऽ कहै छथिन धर्मक जड़ि वेद छथिन। वेदो खिलो धर्म मूलम, धर्मक जड़ि के छथि? वेद भगवान। बोले प्रेम से वेद भगवान की जय हो। वेद छथिन धर्मक जड़ि। वेद अगर नहीं हेथिन तऽ धर्म कर्म एकोटा नहि भऽ सकैए। अहाँ नहि पूजा कऽ सकै छी, नहि अहाँके बच्चाके नामकरण हैत, नहि अहाँके मूड़न भऽ सकैए, नहि उपनयन भऽ सकैए, नहि विवाह भऽ सकैए आ नहि श्राद्ध भऽ सकैए बिना वेदके। दुनियामे ककरो सामर्थ्य नहि छै जे बिना वेदके एतेक रास क्रियाकलाप करा दिया। किया? कियाकि वैदिक मंत्र के जतेक महत्व छनि ओतेक महत्व किनको नहि छै, कियाकि सनातन धर्म वेद छथिन। ताहि दुआरे कहै छथिन भागवत में वेदो खिलो धर्म मूलम, धर्मक जड़ि छथि वेद। और आइ देखियो, अहाँ घर में बच्चा के जन्म है, अहाँके डीजे बाजि रहल है, हैप्पी बर्थडे टू यू, वेद पाठ नहीं भऽ रहल। अहाँ घर में बियाह है, डीजे पर में बाजि रहल है भोजपुरिया गीत 4 बजे भोरबरिया में। आ देख लियो, अहाँके घर में उपनयन है, किदन कहाँ बाजि रहल छै गीत, बाजि नहि सकै छी व्यासपीठ पर में से से गीत बजैत रहै छै। हाँ हाँ क्या बात है, आ लोग नाचि रहल है कथा में, कीर्तन में नाचे में लाज हेतै लोग के, लेकिन बैंड पार्टी जा रहल है, रोड पर नाचि रहल छी और गीत आ भगवान। धरतियो माता के होइत रहै छनि हमरा में कतऽ से एते सामर्थ्य, हम टिकल छी। हैं, यदि ओहो में मटेरियल डुप्लीकेट वाला रहिते, अहाँके लोकक बनायल रहिते धरती, तऽ कखन फाटि गेल रहिते। लेकिन संजोग से भगवान ओरिजिनल भगवान के बनायल छै। हैं, से सब गीत बजैत रहै छै। तऽ जतऽ वेद पाठ हेबाक चाही ओतऽ महाराज डीजे बाजि रहल है, अंट संट गीत बाजि रहल है। ओहि समाज के कल्याण केना हेतै से हमरा कहू? कियाकि धर्मक मूल तऽ वेद छथिन। लाखक लाख रुपया खर्च होइ छै श्राद्ध में, लेकिन वैदिक ब्राह्मण नहि, वैदिक पंडित नहि। प्रेम से कहियो राधे राधे। ताहि दुआरे ओ बच्चाके नाम राखल गेलनि गोकर्ण जी। गोकर्ण जी महाराज आत्मदेव जी से पढ़ऽ लगला। भूख लगै छनि तऽ गौ माताके दूध पीबै छथि, और जखन हुनका इच्छा होइ छनि तऽ ओ पिताजीके कोरामे आबि कऽ बैस जाइ छथि। पिताजी हमरा ई वेद पढ़ा दिअ, पिताजी हमरा स्मृति पढ़ा दिअ, पिताजी ओ शास्त्रमे की छै लिखल। आत्मदेव जी के मन खुश भए, देखियौ गुरु लगमे सब ज्ञान छनि, माता पिता लगमे सब छनि, जे जतेक समीप रहै छै ने ओकरा ओते प्राप्त भऽ जाइ छै। निकालऽ पड़ै छै खोदि खोदि के ज्ञान जे छै महाराज। जाबे व्यक्तिमे पात्रता नहि हेतै, जाबे जिज्ञासा नहि हेतै, ताबे अहाँके ज्ञान नहि भेटत। अपने मने लोक ज्ञान बटै लए नहि अबै छै, लेबऽ पड़ै छै महाराज। आर्त भाव से जिज्ञासु भऽ के अहाँके लेबऽ पड़त। जा गुरुजी ई केना हेतै, ई केना हेतै। आ गुरुजी कहि देलथि समझे, हाँ बुझि गेलियै गुरुजी। बुझलकै कियो नहि, लेकिन मुड़ी डोरा देलकै क्लासमे, हाँ बुझि गेलियै। कियाकि मोन छै उड़ल जे कखन छुट्टी हेतै गाम पर जायब। तो बच्चा ज्ञान जीवन में नहीं भऽ पाबै छै। आत्मदेव जी महाराज से गोकर्ण जी पढ़ि लिख के विद्वान भेला, और अपन जे बेटा रहन ओ धुंधकारी से एक नंबर का आतंकवादी भऽ गेलनि। गोकर्ण पंडितो ज्ञानी धुंधकारी महाखल। ओ की करै छलै महाराज? ओ स्नान नहि करै छलै। स्नान शौच क्रियाहीनो दुर्भक्षी क्रोध वर्धित। रस्ता पर फेकल चीज खा लै छलै, दोसर गैंठ खा लेलक, और हरदम महाराज क्रोध ओकर चरम सीमा पर रहै छलै। ओतबी नहि, दुष्परिग्रह करता च, दोसर के घर से चोरा के वस्तु आनि लै छलै, माय के देखऽ दै छलै, देखी आ एक नंबर, एक नंबर, वाह। एहिना लोक सबसँ आनि के जमा करे। सब हस्तेन भोजनम। शास्त्र कहै छथिन दहिना हाथ से भोजन करबाक चाही, दाहिना हाथ से जल पीबाक चाही, बायां हाथ से नहि। एहि हाथ से व्यवहार कऽ के जल नहि पीबाक चाही, शास्त्र के आदेश छै। एहि हाथ के की कहल जाइ छै? तऽ सब हस्तेन भोजनम। एहि हाथ के, एहि हाथ से जल पीनाइ, आ हाथ से खेनाइ। आब जकरा नहि छै तऽ ठीक छै भाई, लेकिन अहाँके तऽ भगवान देल नहि। दाहिना हाथ से भोजन करू, दाहिना हाथ से जल पीबू। ओ गिलास ओनाहिए ऐंठ हेतै, अहाँ बायों हाथ से पीबै तैयो ऐंठ हेतै ओ। और फेर ओहि हाथ से अहाँ पूरा देह मुँह कान पोछि रहल छी, अहाँ मोबाइलो चला रहल छी अहाँ, तऽ सब चीज ऐंठ भऽ गेलै महाराज। आ दाहिना हाथ से पीबू, दाहिना हाथ से राखि दियौ गिलास के, तो थारियो ऐंठ भेलै, गिलासो ऐंठ भेलै, धुएतै फेरो। तऽ वाम हस्तेन भोजनम इत्युक्ते सब हस्तेन भोजनम। बायां हाथ से फूल नहि तोड़बाक चाही। वाम हस्त से फूल तोड़ल भगवान स्वीकार नहि करै छथिन, तैं दक्षिण हस्त से व्यक्ति के फूल के संचय करबाक चाही। तैं अपना सब ओहिठाम फूलडाली रहै छै, एने तोड़लहुँ आ बायां हाथ में रखलहुँ ना, ई परंपरा नहीं छियै। तो की करे, बाएं हाथ से खा ले महाराज, अंट संट वस्तु खा ले। ओतबी ने मुर्दा सब लग में जे फेकल रहे छलै चीज सेहो खा ले छलै हैं। एक नंबर के चोर। गाम घर के बच्चा के की केलक, छोट छोट बच्चा सबके उठा के जाके इनार में फेंक दे, मारि दे। बूढ़ पुरान व्यक्ति सबके गड्ढा में ढकेल दे। ओकर आतंक एतेक भऽ गेलै महाराज जे पूरा गामक लोक सब कहऽ लगलै, आत्मदेव जी कोन धिया पुता घर में जन्मल, अशांत छी हमसब। आत्मदेव जी महाराज जिनकर चर्चा भारत वर्ष में, हुनका घर से निकलना कठिन भऽ गेलै। 5टा बेसिया के संपर्क में आबि गेलै ओ। तेन बेश्या कुसंगेण पित्र्यम वित्तम तु नासितम। ओ 5टा बेश्या, वेश्या मने पर स्त्री, ओहि नटुआ के चक्कर में, ओहि डांसर के चक्कर में अपन घर के धन के नष्ट कर देलखिन, बेच बेच के देबऽ लगलखिन। पिताजी मना करथिन लेकिन बातक प्रभाव नहि। एक दिन गेट पर ठाढ़ भऽ गेलखिन, बौआ तू एना किया करै छै? सोचै छथिन ई वएह बच्चा छियै जकरा लेल जंगल गेल रही मरै लए, आत्महत्या करै लए। महात्मा जी बुझेने रहथि हमरा, लेकिन एको रति हम ओकरा अपना हृदय में नहि आबत। कियाकि रहै जे घर में जे एकटा संतान भऽ जेतै तऽ लोक ई नहि कहत जे हुनका संतान नहि भेलै। लोक प्रतिष्ठे मरि रहल छै, प्रतिष्ठे प्राणे लोक नहि कहै छै, लोक मरि गेलै से वला बात। हे धुंधकारी, तू एहन काज नहि कर, हमर इज्जत कम से कम रह दे। हरेक संतान के ई सोचबाक चाही जे हमर माता पिता के जतेक इज्जत छनि ओहिसँ इज्जत और 10 गुना बढ़ायब हम अपन परिवार के, अपन वंश के। ई भेलै गौरव के विषय। हमर माता पिता जतेक संपत्ति हमरा देलथि ओकरा और बढ़ायब हम, तखन अहाँके पुत्रत्व अहाँके वास्तविक में सार्थक सार्थक भेल, तखन अहाँ घरक इज्जत बचा रहल छी। ई नहि जे देलथि संपत्ति तकरा अहाँ बेच के खा गेलियै। वो वास्तविक में पुत्र कहे के अधिकारी नहीं, पुत्र या पुत्री संतान कहे के अधिकारी नहीं। से जे मना केलखिन तो उठा के पटक देलकै और महाराज लगलनि मार, छाती पर चढ़ के मारलकनि, पूरा गामक लोक देखलकै। आय तऽ महाराज हद भऽ गेलै, अति भऽ गेलै। आत्मदेव जी कान लगले, को गच्छामि को तिष्ठामि को मे दुखम व्यपोहयेत, प्राणास्त्यजामि दुखेन हा कष्टम मम संस्थितम। आत्मदेव जी महाराज घर में अपना आप को बंद कऽ लेलथि। ककरा जाके आब हम कहबै, ककरा जाके हम दुख सुनेबै, ई दुख से हमरा कहू, या आब हम प्राणो यदि त्याग करब तऽ एहिसँ बढ़िया तऽ वएह दिन प्राण के त्याग कऽ लेने रहितहुँ। आब तऽ प्राणो के त्याग करब तहियो हमरा मरला के बाद ओ शांति नहि भेटत हमरा जीवन। अत्यंत शोकाकुल रहैत, चिंतित रहैत वह काल में परम विद्वान श्री गोकर्ण जी महाराज एलखिन। गोकर्ण जी महाराज देखलखिन अपन पिता की दशा, तो जनकम वैराग्यम परिदर्शयन, अपना पिता के वैराग्य के रास्ता देखावे लगलखिन। भक्ति महारानी के 2 गो बेटा छथिन, ज्ञान और वैराग्य। तऽ दुनू पलड़ा एक रंग हेबाक चाही ने। अहाँ ज्ञानी छी और अहाँके जीवन में वैराग्य नहीं है, ज्ञानी तो बड छी अहाँ और संसार से उतनी आसक्ति अहाँके, तो फिर वो ज्ञान की भेलै? हितोपदेश कहै छथिन, शास्त्राणि धित्या भवन्ति मूर्खा यस्तु क्रियावान पुरुष स विद्वान। जकर करणी बढ़िया छै, आचरण बढ़िया छै, जकरा से लोग अनुकरण करै छै। जीवन में आचरण केहन हेबाक चाही जे अहाँके कम से कम 10टा व्यक्ति अहाँके अनुकरण करे। नहि, हमर हमर मार्गदर्शक छिया, हमर ओ गाइड छिया, हमर ओ गाइड छिया, हमर जीवन में रास्ता देखबै वाला ओ छिया, हुनका कहला पर हम एना केलहुँ। एहन जीवन में बनबाक चाही। हे पिताजी आबि कऽ एलखिन, आँखिक नोर पोछलखिन, नहि कान, किया केन रहल छी? हमरा सुख नहि भेटल कहियो जीवन। सोचलहुँ संतान है तो सुख है, जेकि धन संपत्ति का अभाव नहीं रहे, लेकिन हमरा जीवन में एते कष्ट। गोकर्ण गोकर्ण जी कहलखिन, पिताजी, ये दुनिया में ककरो सुख नहीं छै। न चेन्द्रस्य सुखम किंचिन न सुखम चक्रवर्तिनः सुखमस्ति विरक्तस्य मुनेरेकांत जीविनः। हे बेटा, हे पिताजी, ए दुनिया में देवराज इंद्रो के सुख नहीं छै। हमरा अहाँके लगैए ने इंद्र के बड सुख हेतै? इंद्र के सुख नहीं छै। हरदम ध्यान ई रहै छै जे कहीं केओ भजन नहीं तऽ कऽ रहल है, हमर कुर्सी नहीं तऽ छीन लेत, हमर हमर ई राजगद्दी, स्वर्गक राजगद्दी नहीं तऽ लऽ लेत। आब एहि पर यदि ककरो ध्यान रहतै तऽ अहाँ सोचियो, ओकरा रातिमे नींद हेतै? खेनाइ पचतै? मोन स्थिर रहतै? संभवे नहीं छै। कियाकि ओकरा तऽ ई ध्यान रहतै कहीं कोई विद्रोह नहीं तो कर रहा है। राजो के सुख नहीं छै, कहीं पड़ोसी राज नहीं तऽ आक्रमण कऽ देत अथवा अपने घरक लोक नहीं तऽ विद्रोह कऽ रहल है। राजा सब एहनो होइ छै, अपन कनिया जहर दऽ दै छथिन भोजन में, हैं भाय आबि कऽ वध कऽ दै छथिन, मंत्री आबि कऽ मारि दै छथिन। राजा के और टेंशन। हमरा अहाँके लगैत रहैए जे हुनका बहुत सुख हेतै ना। सुख किनका छनि? तऽ जे संसारके आशाके त्याग कऽ के भगवानके शरणमे चलि गेल छथि। संसारक आशा जे छियै ने, वएह छियै दुखक घर। तैं भागवतमे देलखिन, आशा ही परमम दुखम नैरास्यम परमम सुखम। यदि हमरा अहाँसँ आशा रहत जे अहाँ हमरा पानि पियाएब, और यदि अहाँ नहि देब तऽ हमरा कष्ट भऽ जायत। और यदि हम रंजीत भैया जी के जकाँ स्वावलंबी भऽ जाय, तऽ नहि हम अपने पानि पी लेब तऽ दुख नहि हैत। स्वावलंबी यदि जे जीव छै तऽ हुनका दुख नहि छै, और जे आशा मनोरथ पोसि के रखने छै तऽ हुनका डेग डेग पर कष्ट होइ छै। अहाँ हुनका 56 भोग दऽ देलियनि, ताहिके बावजूद हुनका जीवनमे खुशी नहि छै। दऽ तऽ देलक, लेकिन एहि पर से और कनि और दऽ देती, कनि और फला चीज कहाँ देलकै, ओ चीज कहाँ देलकै। अरे भाई, जे सामने में अहाँके है, प्राप्त जे है, तकरा पर्याप्त बुझि के भोगि लिअ ने। लेकिन प्राप्त वस्तु के पर्याप्त नहीं बुझि के व्यक्ति एतेक मनोरथ कऽ लै छै जे सामने में जे वस्तु रहै छै तक ताहिमे तकरा व्यक्ति के आनंद नहि भेटै छै। भेटै छै आनंद साधु संत महात्मा सब मधुकरी भिक्षा मांगि के जीवन बिता दै छथिन। मधुकरी भिक्षा मांगि। संत नामदेव जी के ओहि समय में बादशाह सिकंदर लोदी के शासन रहनि अपना देश पर में। जे समय में संत नामदेव महाराष्ट्र में भेलखिन, नामदेव के विषय में उनका पता चललनि जे परम महात्मा छथिन, बड़ा सिद्ध छथिन, तो ओ महाराज दर्शन करे लेलनि और दर्शन कऽ के धन्य भेल अहाँके। तऽ सोचल, ओ कहलकनि जे हमरा से किछु मांगि लिअ, एकटा गाम अहाँके हम दऽ दै छी पूरा। कहलखिन, हम ई लऽ कऽ की करब? हम हमर जे कुटी है ताहिमे हम ठीक छी, सुख खुशी छी हम, हमरा नहि चाही एहिसँ बेसी। नहि नहि, किछु तऽ लऽ लिअ हमरासँ। नहि लेलखिन। तऽ ओ एकटा ओ सोना चांदी हीरा जवाहरात के सुंदर पलंग बना कऽ देलखिन। कहलखिन, एहिमे लऽ कऽ की करबै हम? तऽ सरकार, एहि पर अहाँ भगवानके पूजा करबै। ठीक छै, कहलखिन, दऽ दिअ। अपन उठा लेलथि माथा पर मे। तऽ नहि नहि, अहाँके संगे दऽ दै छी। सिपाही सब तऽ ओ सिपाही जाके की हेतै? तऽ सरकार, कहीं रास्तामे केओ अटैक कऽ दिए। कहलखिन, नहि नहि, ई सब से नहि हेतै। तैयो पाछू पाछू सिपाही सब एलै। संत नामदेव जी जमुना नदी के कात में एलै, जमुना नदी में खसा देलखिन पलंग के। और करोड़ों अरबों के रहे पलंग, खसा देलखिन। ओ सेना सब जाके, सिपाही सब जाके कहलकनि राजा जी से, बादशाह सल्तनत, अहाँके जे छै से पलंग फेंक देला जमुना जी में। आब ओ केना कहथिन आबि कऽ नामदेव जी के जे अहाँ हमर पलंग किया फेकलहुँ? रहलो नहि गेलनि जे एतेक कीमती वस्तु देलियनि, हमर अपमान केलथि। तऽ नामदेव जी लग एलखिन, कहलखिन सरकार एकटा काज करू, ओ जे पलंग हम अहाँके देने रही से हमर बेगम साहेबाके सेहो मोन भऽ गेलनि, तऽ हमर कारीगर जे है से कहलक जे यदि हमरा ओ भेट जैते तऽ हम ओहने बना देतहुँ दोसर, तऽ कनि ओ पलंग अहाँ दैतियनि तऽ दोसर ओ बनतै पलंग। कहलखिन चलिए। जमुना जी में प्रवेश केलखिन, 50 टा पलंग ओहने सनक निकालि कऽ दऽ देलखिन। सर, एहिमे से कोन अहाँके पलंग छी, निकालि लिअ। पैर पर खसि पड़लनि, सरकार हमरा क्षमा कर दिया। कहलखिन अगर तुम जिंदा रहना चाहते हो तो आज से संकल्प करो किसी संत महात्मा को नहीं सताएंगे, किसी भी संत महात्मा को। तो कहै छथिन महाराज, दुनिया में महात्मा जे छथि, भक्त जे छथि भगवान के, वो अपना में खुश छथि, भगवान के भजन में खुशी छै, बड़ा प्रेम भाव से भगवान के कीर्तन करै छै। हे पिताजी, ये दुनिया में किनको खुशी नहीं छै, ए दुनिया में क्यों सुखी नहीं छै? को तन दुखी, कोई मन दुखी, कोई धन बिन रहत उदास, थोरे थोरे सब दुखी, सुखी राम को दास। हे पिताजी, ई शरीर जखन हमर अपन नहीं है तऽ ई शरीरसँ सम्बन्ध कते काल? यदि ई शरीरमे मानि लिअ कोनो अङ्गमे रोग भऽ जाइ छै तऽ काज केनाइ बन्द कऽ दै छै। आँखिमे लकबा मारि देलक, आँखि देखेनाइ बन्द, कानमे मारि देलक, सुननाइ बन्द, हाथमे मारि देलक, उठनाइ बन्द। एतऽ तक कि बोखार लोकके 104 डिग्री भऽ जाइ छै तऽ उठनाइ बन्द। तऽ जखन शरीर पर अपन अधिकार नहि एतै ने, ई बात छै, यदि अधिकार रहितै अपन अधिकार तऽ जे चाहतियै से करितियै। तऽ एहि शरीरसँ रिलेटेड जे सम्बन्ध छै संसार को कते काल से हमरा कहू। जखन हमरा इशारा पर हमर पैर नहि चलि सके, हमर इशारा पर हमर हाथ नहि चलि सके, हमर इशारा पर हमर आँखि नहि चलि सके, हमर बेटा, हमर पत्नी हमर इशारा पर कते काल चलते से कहू। हे पिताजी, देहे स्थिमान सुरुधिरे विमतिं त्यजत्वं जाया सुतादिषु सदा ममतां विमुञ्च पश्यानि सं जगदिदं क्षणभङ्गनिष्ठं वैराग्य राग रसिको भव भक्ति निष्ठः। हे पिताजी, ई शरीरो अपन नहि है, ई शरीर किनकर छियनि? भगवान के। ई शरीर के निर्माण केना भेलै? प्रेम से कहियो राधे राधे। राधे राधे। एकदम सब गोटे ध्यान दियौ बढ़िया जगह। एहि शरीर के निर्माण केना भेलै? तऽ मांस से, हड्डी से, खून से, चमड़ा से, नस नाड़ी से एहि शरीर के निर्माण भेलै महाराज। ई शरीर अपन छिहे नहि, भगवान जखन देलथि तखन हमर अहाँके शरीर के निर्माण भेल। भगवान कृपा केलथि तखन बियाह भेल। कोनो कनियाके लग तऽ जन्मल नहि रही, जन्मैत देरी अहाँके पत्नी भेट गेलै, जन्मैत देरी बेटा भेट गेलै, जन्मैत देरी सब भेट गेला, से तऽ नहि रहै सम्भव। तऽ कहै छथिन एहिसँ मोह नहि करू, ममताके त्याग कऽ लिअ। ई संसार क्षणभंगुर छियै, दुनियामे केओ नहि रहलै हैं, सबके जाय पड़तै। तऽ की करी? तऽ कहलखिन भगवानसँ प्रेम कऽ लिअ, साधु संत महात्मा से प्रेम कऽ लिअ, भक्त से प्रेम कऽ लिअ, भगवान के भक्ति में रमि जाओ, अहाँके जीवन में कल्याण भऽ जायत। हे पिताजी, सामान्य धर्म के त्याग कऽ के परम धर्म के आश्रय लिअ। धर्मम भजस्व सततम त्यजलोक धर्मान सेवस्व साधु पुरुषान जहि काम तृष्णा। संसारक आशा तृष्णा के त्याग कऽ के भगवान के शरण में चलि जाओ, महात्मा के संग करू, भक्ति करू। अणयस्य दोष गुण चिंतन मासु मुक्तवा। और सबसे पैघ की जीवन में एकटा नियम बना लिया जे दोसर के गुण और अवगुण नहीं देखबे। अच्छा महाराज, अवगुण तो बुझलिए, गुण किया नहीं देखबे? लोग ने देखे छी फलां के बेटा केना भऽ गेलै हैं, तऽ अवगुण नहि देखबै से तऽ बुझलियै भाई, दोसर के अवगुण नहि देखी, कियाकि अवगुण देखबै तऽ अहाँके दसम अंश ओकर पाप भोग करऽ पड़त अहाँके। स्कंद पुराण में भगवान सत्यभामा जी से कहै छथिन जे मानि लिअ केओ पाप केलकै वास्तविक में, ओकरो चर्चा अगर अहाँ कऽ देबै ने तऽ 10% अहाँके भोग करैए पड़त अहाँके, केओ नहि रोकि सकैए। पाप के चर्चा केला से पापके फल भोग करऽ पड़ै छै। अच्छा, गुण किया नहि देखबै? तऽ गुण देखबै तऽ प्रेम भऽ जायत, प्रेम हैत तऽ मोह हैत, आ जखने मोह हैत तखन भगवानके भजन छूटि जायत, ओकरे मोहके चक्करमे लागल रहब। ताहि दुआरे संसारक प्रेमो खतरनाक, संसारक दुश्मनियो खतरनाक। कबीरा खरा बाजार में मांगे सबकी खैर, ना ही किसी से दोस्ती, ना ही किसी से बैर। कबीरा खड़ा बाजार में, ककरो से दुश्मनी नहीं, ककरो से दोस्ती नहीं। ताहि दुआरे हे पिताजी, दोसर के गुण अवगुण देखनाइ छोड़ि दियौ, पहिले अपन अवगुण देखियौ ने भाई। अहाँके अपन अवगुण देखाइए। महात्मा जी उपदेश करे लए आयल रहे, महात्मा जी कहलियनि अगर नहीं देब बेटा तऽ हम अहींके पैर पर मरि जायब। आब कहू, आब ककरा पैर पर जाके मरबै? वएह बेटा के लेल जीवन नरक भऽ गेल ने। और अहाँके तऽ माइंड में सेट रहे बिना बेटा के सुख नहीं भेटत। आब कहू कतऽ गेलै सुख? हे पिताजी, अहाँके जे फल देलथि महात्मा, ओ अहाँके अपना सामने में खुएबाक चाही। तऽ जे फल लऽ के एलहुँ से बेटा हम छी, और ओ जे बेटा छियै से अहाँके सैरक बेटा छियै, तऽ अहाँके बेटा नहि छियै। तुरंत मोह टूटि गेलनि। जखने लोक बुझ एनाउंस होइ छै किनको मोबाइल हरा हरा गेलै से कमिटी लगमे छै, लोक तुरंत देखे जेबी में हाथ दै छै, और यदि ओहि कालमे मोबाइल जेबीमे नहि रहल तऽ अटैक आबि जाइ छै। और यदि छै तऽ लोक कहै छै दोसर के हरेलेबै, हमर तऽ आइ छै। एकर अर्थ की छै? जकरा अपन मानि लेलियै हँ तऽ कष्ट है, आ अपन नहि मानलियै हँ, ककरो घरमे आगि लगलै, पेपरमे सुनलियै, हँ ठीके छै लगलै, कनि काल एक रति अफसोस भेल, लेकिन ओतेक नहि, अपना मोह जाता। तऽ जकरा अपन मानि लेने छियै वएह कष्ट छियै। द्वे पदे बंद मोक्षाय न ममेति ममेति च। ये मेरा है यह कष्ट छियै, और ये मेरा नहीं है यही मुक्ति है। प्रेम से कहियो राधे राधे। ताहि दुआरे एहि संसार के भरोसा नहीं छै, भगवान के शरणागत भऽ के खूब भक्ति करू प्रेम से। जगत में कोई न पढ़ माने, जगत में कोई न पढ़ माने, जगत में कोई न पढ़ माने। तेल चमेली चंदन साबुन, चमेली चंदन साबुन, चाहे लगा लो सेंट, जगत में कोई न पढ़ माने, जगत में कोई न पढ़ माने। तेल चमेली चंदन साबुन, तेल चमेली चंदन साबुन, चाहे लगा लो सेंट, जगत में कोई न पढ़ माने, जगत में। कनि प्रेम से हाथ के ऊपर करो। राधे। राष्ट्रपति चाहे जर्नल कर्नल चाहे हो लेफ्टिनेंट भैया, चाहे हो लेफ्टिनेंट ओहो। चाहे हो लेफ्टिनेंट। राष्ट्रपति चाहे जर्नल कर्नल चाहे हो लेफ्टिनेंट भैया, चाहे हो लेफ्टिनेंट भैया, चाहे हो लेफ्टिनेंट। काल सभी को खा जाएगा, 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 चाहे लेडीज हो या जेंट्स, जगत में कोई न परमाने, जगत में कोई न परमाने, जगत में कोई न परमाने, जगत में कोई न परमाने। आवागमन लगी दुनिया में, जगत है रेस्टोरेंट, जगत है रेस्टोरेंट। पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे शयनम तदपि न मुंचति आशा छन्नम। आवागमन लगी दुनिया में, जगत है रेस्टोरेंट भैया, जगत है रेस्टोरेंट भैया जगत है रेस्टोरेंट। अंत समय में उड़ जाएंगे, हम समय में उड़ जाएंगे, एक दिन सारे उड़ जाएंगे, दिन सारे उड़ जाएंगे, और एक दिन सारे खो जाएंगे, एक दिन सारे खो जाएंगे। सारे तंबू टेंट जगत में कोई न पड़मान, जगत में कोई न परमाने, जगत में कोई न पड़मान, जगत में कोई न परमाने। राधे। सबगोटे प्रेम से कनी ताली के सेवा करे। एहि कलयुग के प्रपंच से बचे के उपाय की छै महाराज? हरिद्वार चाहे मथुरा काशी घूमो दिल्ली के, हरिद्वार चाहे मथुरा काशी हो दिल्ली के। अहाँके शास्त्र कर्तव्य से विमुख होय लए नहि कहि रहल छै। भारतीय संस्कृति कखनो पलायनवाद नहि सिखा रहल छै महाराज। घरे में भगवान अहाँके भेटतै, अहाँके कर्मे में भगवान भेट जेता, कर्तव्य करैत करैत भगवान भेट जेतै। हरिद्वार चाहे मथुरा काशी घूमो दिल्ली कैंट भैया, घूमो दिल्ली दिल्ली के भैया, घूमो दिल्ली के। हो हो, मन में नाम हरि का राखो, मन में राम हरि का राखो, जिह्वा पे नाम हरि का राखो, बापे नाम हरि का राखो, चाहे धोती पहनो पेंट, जगत में कोई न पड़मान, जगत में कोई न परमाने। तेल चमेली चंदन साबुन, तेल चमेली चंदन साबुन, तेल चमेली ओके साबुन, तेल चमेली ओके साबुन, चाहे लगा लो सेंट, जगत में कोई न पड़मान, जगत में कोई न परमाने, जगत में कोई न पड़मान, जगत में कोई न परमाने। सीता राम राम राम, सीता राम राम राम, सीताराम। गाइए प्रेम से हरि बोल। राम राम। राजा राम राम राम, राजा राम राम राम, राजा राम राम राम, राजा राम राम राम, राधे श्याम श्याम श्याम, राधे श्याम श्याम श्याम, राधे श्याम श्याम श्याम, राधे श्याम श्याम श्याम, सीता राम राम राम, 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 सीता राम राम राम। हे पिताजी, ये संसार हमर हक नहीं है। हमर हक केवल एकमात्र भगवान श्याम सुंदर कन्हैया छथि, घट घट वासी छथि, तो हमर हक सबसे अतिशय समीप छथि। हम आत्मा छी और परमात्मा के खोज में निकलल छी जन्म जन्मांतर से। जे जेना लोक के जेबाक रहै छै दिल्ली, अपन ऑफिस जेबाक रहै छै, रास्ता में मेला लागल छै रंग बिरंग। ड्यूटी पर जाइ छी, रंग बिरंग के चीज रास्ता में देखै छियै। तऽ अहाँके तऽ स्कूल जेबाक, ड्यूटी पर जेबाक, और रास्ता में जे मेला लागल छै मीना बाजार, ताहिमे जे घुसि जेबै तखन काज चलतै? टाइम पर पहुंचल है तऽ अहाँके सस्पेंड भऽ जेबै कि नहि भऽ जेबै? ठीक तहिना निकलल छी परम लक्ष्य के प्राप्ति करे के लेल, और ई रास्ता में जे रमझौआ सब ई मीना बाजार, ओहि चक्कर में फंसि गेलहुँ हम। असली आए थे हरि भजन को ओटन लगे कपास। जीव के परम लाभ छे भगवान के शरण में जाकर, लेकिन हम ओझरायल छी। ई ज्ञान दिलखिन। आ जखने बुझलखिन हमर बेटा छियै ने, तऽ तखने तऽ मोह टूटि गेलै। आसक्ति और अनासक्ति कखन होइ छै? जखन बुझै छी हमर अपन छी और हमर ई अपन नहि छी। अपना है आसक्ति, अपना नहीं है अनासक्ति। चलि गेला जंगल भजन करे ले। अब महाराज आत्मदेव जी के गला पर में धुंधकारी आबि के my के टॉर्चर केलकै। चाभी खजाना के तोरे लग में हेतो, बाबूजी तऽ नहि रहला, तऽ काल्हि भोर तक हमरा ओ खजाना के चाभी भेट जबाक चाही, नहीं तऽ वएह गति तोरो जे गति पिताजी के। धुंधली सोचलक जे एकरा तऽ हमही आतंकवादी बनेलिए, एक तऽ भूत कहै छै, एक तऽ राक्षस ते प्रसन्नोत्तर, जकरा हमही बनेलिए ई हमरा कतौ छोड़े? ताहि दुआरे महाराज धुंधली महारानी टेंशन में आबि कऽ रातिमे कूदि गेलथि इनारमे, प्राणांत भऽ गेलै। धुंधकारी मुक्त भऽ कऽ पांचो बेसिया के आनि लेलक घरमे। आब तऽ हम निश्चिन्ते छी, आगू नाथ ने पाछू पग, हमर गार्जन के, आब तऽ हम अपने छी गार्जन। पांचो बेसिया, ओ बेसिया तऽ एतऽ ककरो भेबे नहि केलै महाराज। बेसिया ककर यार छियै? बेसिया छियै धनक यार। जखन तक धन दैत रहबै ताबे तक अहाँ गुलाम रहत, धन देनाइ बंद करबै बस भऽ गेलै, बात खत्म छै महाराज। एक दिन राजा के घर में चोरि केलकै धुंधकारी। बेसिया सब महाराज मीटिंग केलक कि तऽ राजा के घर में चोरि केलकै हैं, ईडी सीआईडी सब पाछू लागल हेतै आ एकरा संगे हमहूँ सब पकड़ा जायब, एकरा तऽ मारबे करते, हमहूँ सब मारल जायब तऽ से बढ़िया रहते जे हमही सब मारि दैतियै आ फेर दोसर पति के खोज करितहुँ। रातिमे जखन धुंधकारी एलथि दारू पी के, पांचो बेश्या पकड़ के रस्सा में कस के बांधि देलकै, पलंग से छाती पर चढ़ गेल पांचो, लात लग करकरवा लगले, लेकिन ओ नहीं मरले महाराज। जखन ओहिसँ नहीं मरले तखन मुंह के चीर के और चूल्हा के आगि आनि के झोंकि देलकै मुंह में, ठुसि ठुसि के आगि मारे के प्रयास केलकै। धुंधकारी मारल गेलथि और अपन कैल कुकर्म के कारण महान प्रेतः कुकर्मतः भयानक प्रेत भऽ गेलै। पांचो बेसिया भागि गेल। इमर जखने घर छोड़लखिन आत्मदेव जी और धुंधली मरलखिन तखने गोकर्ण जी सेहो छोड़लथि घर के, विदा भऽ गेला तीर्थाटन करे ले। हुनकर तऽ नहि केओ अपन रहनि, नहि केओ आन रहनि, नहि हर्ष नहि विस्मय, नहि सुख नहि दुख, कोनो चीजके परवाह नहि। लेकिन जे जे तीर्थ गेला सबके नाम से पिंडदान कऽ देलखिन। जखन पता चलनि धुंधकारी मारल गेल तऽ गया जी में जाके श्राद्ध कऽ देलखिन धुंधकारी के नाम से। और एला गाम पर में, तऽ गाम पर एला तऽ देखलखिन एकटा बकरी के बच्चा सामने में ठाढ़, तुरंते महींस भऽ गेलै, तुरंते घोड़ा भऽ गेलै, तुरंते आगि के रूप धारण कऽ लेलकै। सकृण में सह सकृद हस्ती सकृच महिषो भवत सकृद इंद्र सकृचागणि पुनश्च पुरुषो भवत। कखनो बकरी बनि जाइ छै, कखनो भेड़ बनि जाइ छै, कखनो हाथी बनि जाइ छै, कखनो महींस, कखनो महाराज इंद्र के रूप धारण कऽ लै छै। माया जाल छियै। आ कखनो आगि बनि कऽ, कखनो पुरुष बनि कऽ। तऽ जहाँ केओ पुरुष बनलै महाराज तऽ हाथमे जल लऽ कऽ और गायत्री से अभिमंत्रित कऽ के, ब्राह्मण के यह बल छियै, हुनकर मंत्रे बल छियै, संसार के सबसे नमहर बल छियै मंत्र बल। मननात् त्रायते इति मंत्र, जो मनन करने वाले की रक्षा करे उसे मंत्र कहते हैं। आइ काल्हि हमरा अहाँके यंत्र तंत्र पर बेसी विश्वास है, मंत्र पर कम विश्वास भऽ गेल। मंत्र पर में विश्वास कम और यंत्र पर विश्वास बेसी। पहले की रहे महाराज, मोने से सब काज करे व्यक्ति, गुना जोर घटाओ जे करबाक रहते मोने मोन भऽ जाइ छलै महाराज। अब अहाँके मोबाइल में कैलकुलेटर निकालि के करऽ पड़त। पहले प्रातः काल उठे देरी, कराग्रे वसते लक्ष्मी कर मध्ये सरस्वती करमूले तु गोविंद प्रभाते कर दर्शन। भोरे भोर लोग मंत्र पाठ चालू, भगवान के नाम चालू, अनेक जे प्रातः स्मरणीय छै से लोग करै छलै। और आप प्रभाते मोबाइल दर्शन, नींद खुजै छै, अहीं खुजल, कतऽ गेलै मोबाइल? प्रभाते मोबाइल दर्शन। और मोबाइल देखलक तऽ लोकके मन हल्लुक भेलै, हँ ठीक छै। धिया पुता कतौ गेल, कनिया कतौ गेल, तकर फिकर नहि छै। प्रभाते मोबाइल दर्शनम, और मोबाइल के बाद प्रभाते चाय दर्शनम, कप दर्शनम। बजा लावत चाय, उठा ना, चाय नहीं मिल रहा है। उल्टा भऽ गेलै। जतऽ मंत्र पर विश्वास रहे, आब यंत्र पर तंत्र पर विश्वास छै महाराज। हाथ में मंत्र, हाथ में जल लऽ कऽ मंत्र से अभिमंत्रित कऽ के जाके फकलखिन ओकरा देह पर में, तऽ अशक्तो वचनोच्चारे संज्ञा मात्रम चकार ततोंजलो जलम कृत्वा गोकर्णस्तमुरे दैरयत। बाजे के सामर्थ्य नहीं रहे ओकरा, प्रेत रहे हो, प्रेत बाजे नहीं छी, प्रेत तऽ खाली खून चूस लेलक। जहाँ की हाथ में जल लग फेकलखिन, ओकरा बाजे के शक्ति एले, लगले ओ काना जोर जोर से, अहम भ्राता त्वदीयोस्मि धुंधकारीति नामतः स्वकीयेनैव दोषेण ब्रह्मत्वं नाशितं मया। प्रेम से कहियो राधे राधे। राधे राधे। ओ कहै छथिन, हम अहाँके भाय छी, हमर नाम धुंधकारी। धुंधकारी तोहर एहन गैत? हाँ भैया, अपन कैल कुकर्म के कारण हम अपन ब्राह्मणत्व के नष्ट कऽ लेलहुँ। गरुड़ पुराण के बात हम अहाँके कहि रहल छी, हम अपन बात नहीं कहि रहल छी। गरुड़ पुराण में व्यास भगवान लिख रहल छथि, जाति शते सुलभते भुवि मानुषत्वम तत्रापि दुर्लभतरम खलु भो द्विजत्वम। एहि संसार में 100 प्रकार के मनुष्य के जाति निवास करै छै महाराज। प्रकार, एतऽ जाति मने प्रकार। 100 तरहक मनुष्य सब धरती पर विचरण करै छै, लेकिन ओहिमे भगवान कहै छथिन व्यास भगवान, जे विप्र छथि, ब्राह्मण छथि, ओ वंदनीय छथि, पूजनीय छथि, श्रेष्ठ छथि। किया? अपन कर्म के कारण, ओ मंत्र शक्ति के कारण, आध्यात्मिक बल के कारण, साधना के कारण हुनका श्रेष्ठ मानल जाइ छै। केहनो व्यक्ति के आंगन में उपनयन हेतै, विवाह हेतै, चाहे वो ब्राह्मणे के आंगन में किया नहीं पूजा उपनयन हेतै, तऽ पहिले ब्राह्मणे बाबू के गीत गायल जेतै। गायल जेतनि कि नहि गायल जेतै? कनियो कनियो होइयो नहि सहाय, हुनकर आदर कयल जाइ छै। तत्रापि दुर्लभ तरम खलु भो द्विजत्वम। ओ ब्राह्मण शरीर धारण कऽ के यदि व्यक्ति ब्राह्मणत्व के नहीं राखे, मस्तक पर तिलक नहीं हो, शिखा नहीं हो, टीक नहीं हो, यज्ञोपवीत नहीं हो, तो आज जनो नहीं देखे छियै, 15 दिन भऽ गेलै टूटना, काका बना दियौ ने, टूटि गेलै है 15 दिन। वाह, कहै छथिन एक क्षण के लेल जनो हटि जाय तऽ ब्रह्महत्या के दोष लागि जाइ छै। अगर ब्राह्मण 3 दिन गायत्री जप नहीं करे तो पुनः हुनकर उपनयन संस्कार हुए तखने वो परिशुद्ध हेता, नहीं तो शुद्ध नहीं हेता। अगर 3 दिन छूटि गेल, मरना शौच भेलाक उपरांतो गायत्री जप नहीं छूटै छथिन, मानसिक 10 बेर जप करैए पड़तै। आ तकरा लोग ताक पर राखि देलकै, जनौ कतऽ है तऽ तक्का पर। गायत्री मंत्र एकठाम देखलियै महाराज जी, रोशन भैया, वैदिक जी, एकठाम अहाँके गरुड़ पुराण में जमाना में पहिले गरुड़ पुराण में जाइए तो कर्ता अपना ओ जतऽ हुनकर रहै छलनि कंबल लागल, कर्ता पिता के मृत्यु भऽ गेल रहनि तऽ डाबा टांगल रहै, ओते गरुड़ पुराण होइ छै। देखलियै गायत्री मंत्र के पोस्टर साटल होते। हम कहलियै सरकार ई एकरा नहि राखू, कियाकि अजपा नाम गायत्री मुनि नाम मोक्षदायिनी, एकरा बड़ा गोपनीय रूप से जपल जाइ छै, एकरा सब नहि करे। गुरु द्वारा यदि अहाँके प्राप्त है तखने मंत्र अहाँके सहायता करत, नहि मंत्र विस्फोट कऽ जेतै। अहाँके रिवॉल्व नहीं चलबा अबैया, बच्चा के हाथ में क्यों दऽ दो तो अपने मारते कि अपना my के मारि देते, बुझते हो और बुझबो नहीं करते हो जो हम मारे लिए। वह चीज छियै मंत्र, ओकर अनुसंधान केना हेतै, उपसंहार केना हेतै, ओकर विधि नियम की छियै, न्यास ध्यान की छियै, ओ गुरु के द्वारा ओकरा पता रहबाक चाही। कहलथि सरकार ई नहि, हम एहि दुआरे नहि सटने छी, हम अपने बिसरि गेल छियै, तऽ चाहै छी जे एकादशा दिन जे हेतै गायत्री मंत्रक प्रयोग, तऽ महापात्र देलथि तकरा साटि देने छियै, हम रोज भोर साँझ एकरा रटै छियै। हम कहलियै अहाँ धन्य छी, ओहिना अहाँके कुलके समस्त पितर उद्धार भऽ गेलथि, ई पोस्टर देखैत देरी उद्धार भऽ जेतनि सबके। ई पोस्टर देखथिन पितर साहब, कहथिन वंश हमर एकदम क्या बात। गोरही वंश कबीर का उपजा पूत कमाल। कबीर बाबा के बेटा के नाम रहे कमाल आ बेटी के नाम कमाली। तो कहथिन कि बुरही वंश कबीर का उपजा पूत कमाल। आब अहाँ सोचियो, ई ब्राह्मण यदि अपन ब्राह्मणत्व के नहि राखैत, अब ब्राह्मण बनावे के लेल कते खर्च होइ छै अहाँके तऽ पता हैत। आइ काल्हि माटिो मंगल में चाही तऽ फुलही थारी कहै छै लोग, लोग माटि मंगल में उठेतै तऽ फुलही तारी। पहिले से ऑर्डर रहै छै, नैहर कहि देल जाइ छै, महाराज ई सब चीज दिहे में बेटा के उपनयन छियै, सब वस्तु डिटेल में एकदम आबि जाइ छै महाराज। आब तऽ सुनै छियै मंडपो निर्माण भऽ जाइ छै अहाँके, नानिये गाम से अबै छै खर, नानिये गाम से बांस, हँ नानिये गाम से। हम कहलियै नानिये गाम कऽ लिअ, सब चीज आबि छै नानी गाम से। 10-10 लाख रुपया खर्च होइ छै उपनयन में, और ओहो उपनयन यदि घोघडिया के हुए तऽ ओहिमे तऽ महाराज कतेक खर्चा तकर कमिए नहि, अद्भुत खर्च होइ छै महाराज, सुनै छियै हमसब। अब ओ खर्च केलाके बाद अगर ओ बच्चा काल्हि से गायत्री जप नहि करैत, तिलक नहि करैत, शिखा नहि राखैत, तऽ फेर ओ उपनयन के उपयोगिता की भेलै? तऽ ब्रह्मत्वम नासितम मया। हे भैया, हम ब्राह्मणत्व के नष्ट कऽ लेलहुँ, हम एतेक कुकर्म केने छी जकर गिनती नहि भऽ सकैए, जाहिके कारण आइ हम तड़पि रहल छी, हमरा वेश्या सब तड़पा तड़पा के मारि देलक। हे भैया, अहाँ दया के सागर छी, हमर उद्धार नहि हेतै? अहो बंधो कृपा सिंधु भ्रातर मामा सुमोचय, हमर उद्धार करू। गोकर्ण जी के दया लागि गेलै, कहलखिन चलू हम काल्हि अहाँके कहै छी। विद्वान सबसँ पुछलखिन जे जकर गया में श्राद्ध भऽ जाय आ तकरो उद्धार नहि, तऽ ओकरा की करबाक चाही? कियाकि गोकर्ण जी कहलखिन जे हिनका निमित्त हम गया में श्राद्ध केलियै। अधुनकारी कहलखिन गया श्राद्ध सतेनापि मुक्तिर्मे न भविष्यति। एकर अर्थ ई नहि जे गया जी कमजोर छथिन, गया जी कमजोर नहि छथिन, स्कूल कमजोर नहि छै महाराज, गुरुजी कमजोर नहि छथिन, अहाँके धिया पुता कमजोर है, ओकर संस्कार खराब छै। वएह स्कूल से पढ़ि के एपीजे अब्दुल कलाम राष्ट्रपति भऽ गेलखिन और अहाँके बच्चा नहि पढ़ि रहल है, केना हेतै से कहू? वएह विद्यालय से, वएह सरकारी स्कूल से पढ़ि पढ़ि के अखन जतेक बीपीएससी के टीचर छथि, यूपीएससी के टीचर छथि, अधिकारी छथि, आईपीएस छथि, वएह स्कूल से निकलखिन है ने। और आइ अहाँके कानमे कहल जाइ छै नहि नहि स्कूलमे गेलासँ नहि हेतौ किछु। तऽ फेर ओ पढ़ि के एलखिन गुरुजी कतऽसँ? वएह विद्यालय से पढ़लखिन ने, हुनको तऽ पढ़ायल गेलै ने। अहाँके बच्चाके संस्कार बढ़िया नहि छै, संस्कारवान बनेबियौ महाराज, विश्वास करियौ, ओकरा पर में ध्यान दियौ। गया जी खराब नहीं छथिन, धुंधकारी कर्मे तते खराब रहे जे गयो जी तिरस्कृत कऽ देलखिन। गया जी किनकर उद्धार नहीं करै छथिन? संसार में अहाँ कतबो पाप करी क्षम्य है, लेकिन जे अपना my बाप के मारे, माता पिता के कष्ट दिए, ओ जीव के भगवानो मुक्त नहीं करै छै, ओकर अपराध के क्षमा भगवानो नहीं कऽ सकै छै। एकदा पितरो ताड्य पात्राणि स्वयमाहरत। माता और पिता अपन खून से सींच सींच के बच्चा के पैघ करै छथिन, और वह बच्चा धिया पुता पैघ भऽ कहै छै हमर माय बाप हमरा लेल की केलथि। तऽ अहाँ रिटायरमेंटे के ओ रुपैआ द्वारे माय बाप के सेवा कऽ रहल छियै? यह अहाँके आदर्श लक्षण है जे माय अहाँके छाती के खून पिया पिया के पोसलथि, पिता अहाँके कन्हा पर घुमेलथि पूरा संसार, और अहाँ कहै छियै माय बाप हमरा की केलथि। तऽ अहाँ सोचियौ महाराज, अगर ओहि बच्चा के तेल नहि लगायल जैते, सोयरी घर में मालिश नहि होइते, हाथ पकड़ि के ओकरा चलायल नहि जैते, एक एकटा वर्ड ओकरा सिखायल नहि जैते। पेंट तऽ लोकके पहिरैए नहि अबै छै। हमरा सबके स्मरण है, हमरा 10 साल तक खेनाइ नहि खाय अबै छलै ढंगसँ। खेनाइ जकरा खेबाक, अखनो सब्जी से इंटरेस्ट नहि, कियाकि सब्जी ओ जो केना कऽ सोहल जेतै, केना कऽ खायल जेतै। तऽ सबसँ सुन्दर लगै छलै दूध रोटी बन गुड़ि कऽ बन दऽ कऽ तऽ बन माँ खुआ दै छलै। सब विद्यार्थी जी सब संगी सब चलि जाइ छलखिन स्कूल, हम जब बैसै छलियै खाय लए तऽ ओ सैदते नहि छलै, तऽ लोक कहै पाथर भऽ गेल। ओहि आब ओहि व्यक्तिके ऋणसँ हम अहाँ ऋण भऽ सकै छी। हरिमोहन झा कहलखिन जे माइक दूधक दाम जोड़ाय रक्तक मोल चुकायत की। ओ my बाप लोक के भारी भऽ जाइ छै। एकटा माय 10टा बच्चा के पोसि लै छथि, 10 भाई मिल के एकटा माय के नहि पोसल होइ छै, नहि राखल होइ छै। तो वास्तविक में पुत्र कहे के अधिकारी के छथि संसार में? देवी भागवत में व्यास भगवान लिखे छथि, जीवितो वाक करणाच छया हे भूरि भोजनाथ गया पिंड प्रदानाच त्रिभि पुत्रस्य पुत्रता। जे जीवित अवस्था में अपन माता पिता के आज्ञा के पालन करै छथि, सेवा करै छथि, और हुनकर देह उपरांत देहांत भेला के बाद श्राद्ध कर्म करै छथि, और जीवन में गया में जाकर हुनकर श्राद्ध कर्म पिंडदान करै छथि, वह संतान कहे के अधिकारी छथि। पहले मूल की भेलै? पहले आज्ञा के पालन, हुनकर सेवा। क्योंकि सब ऋण से व्यक्ति उऋण भऽ जाइ छथि, माता पिता के ऋण से व्यक्ति उऋण नहीं भऽ सकै। मातृ पितृ ऋण सामान्य ऋण नहीं छै। भगवान कहै छथिन देवकी महारानी से, कंस के कारागार से जखन देवकी महारानी के मुक्त केलखिन तो भगवान कानऽ लगलखिन, और भगवान कहै छथिन, हे माँ, यस्तयोरात्मजः कल्प आत्मना च धनेन च। हे माँ, हम अभागा छी जे अहाँके प्रेम से हम एते दिन वंचित रहि गेलहुँ। एहि दुनिया में अगर संतान सैकड़ों जन्म लऽ के अपन माता पिता के सेवा करत, ऋण से ऋण नहीं भऽ सके। और जे संतान अपन माता पिता के तन मन धन से सेवा नहीं करै छथि, मरला के बाद ओकरा अपने देह के मांस काटि के खाय पड़ै छै। ई भगवान कहै छथिन देवकी मैया से। ताहि दुआरे यदि केओ माता पिता के सेवा मोन से कऽ लै छै तऽ हुनका संसार में और कतौ नहि जाय पड़ै छै। पंडरपुर में पुंडरीक भगवान छथिन, पंडरपुरनाथ पुंडरीक नाम के भक्त भेलखिन, माता पिता के परम सेवक। भगवान पहुंच गेलखिन हुनकर आदर्श पितृ भक्ति मातृ भक्ति से भगवान द्वार पर ठाढ़ छथिन। पुंडरीक जी, हम पंडरपुरनाथ भगवान। तो महाराज एकटा ईटा रहन फेंक देलखिन, सरकार कनी काल रुकू अहाँ, हम कनी बाबूजी माँ जी के सेवा कर रहल छी, ओहिके बाद हम अहाँके सेवा में आयब। तो यदि ईमानदारी से कोनो काज करिए तो छुट्टी हेतै कखनो? छुट्टी नहीं भेलनि। भगवानो एहिना ठाढ़ छथि जे पुंडरीक कखन आयत, आ पुंडरीक के सेवा खत्म नहीं भेलनि। ओ जे भगवान ठाढ़ बड़ी काल ठाढ़ होइ छै लोक तऽ डाँड़ पर मे हाथ देबऽ पड़ै छै, से जे भगवान हाथ देलखिन तऽ एहिना ठाढ़ छथिन। आब पुंडरीक आयत, आब पुंडरीक आयत। भीष्म पितामह के नाम अमर भऽ गेलनि जगत में पिता के भक्ति कऽ के। एकलव्य के नाम अमर भऽ गेलनि गुरु के सेवा कऽ के। पांचों पांडव के नाम अमर भऽ गेलनि कुंती जी के सेवा कऽ के। ताहि दुआरे एहिसँ श्रेष्ठ सेवा नहि छै महाराज। ध्रुव जी महाराज के नाम अमर भऽ गेलनि माँ के सेवा कऽ के। तऽ माता पिता प्रत्यक्ष भगवान छथि हमर सबके लेल। रामचरित मानस में गोस्वामी व रचना कऽ रहल छथि, स्वयं भगवान अपना मुंह से कह कही महारानी के कहै छथिन, सुनु जननी सोई सूत बड़ भागी। सुनु जननी सोई सुत बड़ भागी। सुनु जननी सोई सुत बड़ भागी। सुनु जननी सोई सुत बड़ भागी। जे पितु मातु बचन अनुरागी। जे पितु मातु बचन अनुरागी। सुनु जननी सोई सुत बड़ भागी। सुनु जननी सोई सुत बड़ भागी। सो सुत बड़ भागी। सो सुत सुत बड़ भागी। ओ संतान भाग्यशाली छथि जे अपना माता पिता के सेवा करै छथि, हुनकर वचन के पालन करै छथि। भगवान वनवास गेलखिन किया? भागवत में लिखल छै, गुरुवर्थे त्यक्त राज्यो विचरदन वनम पद्म पद्भ्याम प्रयाया। अपन माता पिता के आज्ञा के पालन करे के। कौशल्या जी कहलखिन, हे राम, यदि अहाँ के पिता केवल कहले तहाँ जंगल नहीं जाओ, और यदि अहाँ के माता पिता दुनू गोटे कहलथि तऽ अहाँ जंगल जाओ, अहाँ के जंगले में कल्याण है। एक गोटे कहला पर नहीं, कियाकि पिता से बेसी महत्व माँ के होइ छै। कहलखिन, हाँ, हमरा माँ कहले, हाँ, निश्चित जाओ। ताहि दुआरे एतेक पैघ अपराध भऽ गेल छनि धुंधकारी के। जखन कतौ से समस्या के समाधान नहि भेलै तऽ सूर्य भगवान से पूछल गेलै, नहीं सरकार, दियौ कोनो निर्णय। सूर्य भगवान कहलखिन, श्रीमद भागवतान मुक्ति सप्ताहम वाचनम कुरु। श्रीमद भागवत के कथा सुनो धुंधकारी के, ओकर कल्याण हेतै। क्या कल्याण? अरे पहले हृदय तो परिवर्तन हो जाए, पहले मन तो पवित्र हो जाए, क्योंकि जब तक मन पवित्र नहीं होगा, हृदय पवित्र नहीं होगा, तब तक संसार के किसी साधन से कल्याण होने वाला नहीं है। आचरण नहीं बदला तो कोई भी साधन आपका कल्याण नहीं करेगा। और जब हृदय पवित्र हो गया, हृदय हमारा पिघल न पाया जब देखा दुखियारा, हृदय हमारा पिघल न पाया जब देखा दुखियारा। प्रेम से बोलिए राधे राधे। तखन गोकर्ण जी महाराज भागवत कथा के संकल्प कलथि। सब एलखिन, गामों के लोग सब धुंधकारी देवे कलथि, कियाकि हुनका तो विशेष जरूरी रहे। सबके लेल कुर्सी रहे, धुंधकारी के लेल तऽ किछु नहि रहे। तऽ धुंधकारी बांस में घुसि गेल, बांस में छेद रहे, घुसि गेल, अपन अपन बैस के सुनऽ लागल। ओ सुनै छै, ओकर की, एकर की महत्व, एकर की अर्थ, एकर की केना अनुकरण करबाक चाही, ओ खाली ओतनी सोचैत रहै छलै हरदम। ततेक सोचलकै महाराज जे भगवान ओकरा में विस्तार देख के विस्तार हेबऽ लगलै। पहिलुक पोर फाटि गेलै, दोसर दिन दोसर पोर फाटि गेलै, तेसर दिन दोसर तेसर पोर। पोर होइ छै ने बांसमे। एवं सप्त दिनश्चैव सप्त ग्रंथि विभेदनम। 7 दिन में सातो पोर बांस फटले, भयंकर आवाज भेलै। और जाकि बांस फटले तो दिव्य रूप धरो जात तुलसी दाम मंडित, पीतवासा घन श्यामो मुकुटी कुंडलान्वित। सुंदर पीताम्बरी पहिरने, कंठ में तुलसी के माला, सुंदर मस्तक पर ऊर्ध्वपुंड चंदन, माथा पर मुकुट, कान में कुंडल, और महाराज दिव्य स्वरूप श्यामल वर्ण स्वरूप छनि। कियाकि भगवान एहि दुनिया में जे जीव पर कृपा करै छथिन, ओकरा सबसँ पहिले अपन रूप दऽ दै छथिन, अपन स्वरूप दऽ दै छथिन भगवान। आग केओ कृपा करतै बड बेसी, केओ बड पैघ लोक छै तऽ अपन पद नहि ने दऽ देता। एतऽ तक लोक कुर्सियो कहै छै, फला कुर्सी लऽ लिअ कनि, अपन गद्दी तऽ लोक नहि छोड़ै छै महाराज। लेकिन भगवाने दुनिया में एहन छथिन, जिनका पर कृपा करै छथिन तऽ अपन रूप दऽ दै छथिन। धुंधकारी आपको प्रणाम केलखिन, भैया धन्या भागवती वार्ता प्रेत पीड़ा विनाश। धन्य छै भागवत जी के कथा। हमरा सनक पतित प्रेत के जखन उद्धार भऽ गेलै तऽ दुनिया में ककर उद्धार नहि हेतै? हे सभासद, ध्यान पूर्वक सुनियो, कान खोल के। एहि शरीर से मोह नहीं करू, संसार से मोह नहीं करू, कियाकि शरीर नित्य नहीं छै। दोसर बात, ई अन्न से ई निर्माण होइ छै। अहाँ जे घर में भात बनेली, बड़ सुंदर छै, बड़ सुंदर छै, तऽ 2 दिन छोड़ि दियौ तऽ ओकरा बासमती के चाउर छै, कीड़ा लागि जेतै ओहिमे। तो यदि अन्न में कीड़ा लग सके तो शरीर में कीड़ा नहीं लगता है। त्रिधावस्था शरीरस्य कृमिविड भस्म रूपतः। तीने टा अवस्था छै शरीर के। यदि जंगल में फेकल जाए तो कीड़ा बनि जेबै अहाँ। देखबै कीड़ा लागि जाइ छै मांस में। और यदि अहाँके बाघ सिंह खा गेल तो गोबर, और यदि आगि में जरा देल गेल तो भस्म। किम गर्व, तऽ एहन देह पर की गर्व करब से कहू? क्रियते देहे क्षण विध्वंस निर्भरे। एक क्षण के शरीर नहीं है, एक क्षण में प्राण छूट जाए, एतेक लेल एतेक गुमान कऽ रहल छी, भगवान के भजन नहीं कऽ के दिन राति लह लह करैत मारि कऽ रहल छी। एक दोसर के निंदे के चक्कर में लागत छै। अनेरो लोग गाल फुलेने रहै छै बैसल। अरे भाई, एतेक सुंदर भगवान अहाँके चेहरा देलथि, मनुष्य बनेलथि, आइ तक गधा के देखली हंसैत कहियो? आइ तक देखने हेबै कहियो? भजियाल हुए तो फोटो खींच के दऽ देबै सोशल मीडिया पर, हमने गधे को हंसते हुए देखा। बड़ा लाइक कमेंट शेयर हेतै ओकर। 10,000 रुपया ब्यूटी पार्लर में जाके लोग दै छै, तखन जाके मेकअप होइ छै सुंदर बियाह के दिन। आ तखन जखन फोटो वाला आबै छै तऽ कहै छै थोड़ा मुस्कुराइए। है तऽ 10,000 टका खर्चा के लिए हम यहाँ दुआरे मुस्कुराए दुआरे फोटो खींच तू तऽ तखन नहीं बढ़िया है। आब अहाँ सोचियो जे 10,000 खर्च केलहुँ, चेहरा पर मुस्कान नहीं है, तऽ फोटो अहाँके बढ़िया नहीं है तऽ जीवन केना बढ़िया हेतै? ताहि दुआरे सदैव चेहरा पर प्रसन्नता रखबाक चाही और भगवान के भक्ति में मग्न रहबाक चाही। महाराज धुंधकारी कहै छथिन जे अहाँ सब सब गोटे प्रेम से कथा सुनू। जे कथा से वंचित छथि हुनका देवता सब अपशब्द कहै छथिन। आ जन्म मात्रमपि येन षठेन किंचित चित्तम विधाय सुख शास्त्र कथा न पीता। जे भगवान के भक्ति से विमुख छथि, कथा से विमुख छथि, धर्म अध्यात्म विद्या एहिसँ विमुख छथि, ओ चांडाल के समान छथि, ओ गधा के समान छथि, मरल मुर्दा के समान छथि, ओ धरती के भार छिया। अंत में कहलखिन माँ के कष्ट दै लए कोख में अबै छथि, ओहिसँ माय के कल्याण नहि हेतै, कियाकि जे बच्चा नहि सुधरतै तऽ माय के परिश्रम व्यर्थ छै कि नहि? ओ कोख कोन कोख धन्य छै? तऽ जे जीवन में श्रेष्ठ बनै छै तऽ माँ लोक कहै छै आ धन्य छै तो जननी जे बच्चा के जन्म देलकै। आ यदि लोग खराब होइ छै तऽ लोक कहै छै केहन एकर माय बाप रहै जे एहन बच्चा के जन्म देलकै। ताहि दुआरे एहि तरहे धुंधकारी के उद्धार भेलनि। विमान पर बैसता भगवान के विमान एलनि आ विमान पर बैस के विदा हेथिन तऽ गोकर्ण जी महाराज क्वेश्चन कऽ देलखिन। भगवान के जे भक्त सब एलखिन लऽ के विमान, हुनका से पूछै छथिन अत्रैव बहव संति श्रोतारो मम निर्मला। हे हरि दूत, हे हरिगण, अहाँ सब जे एलियै विमान लऽ के से बढ़िया बात भेलै जे एकटा लऽ के एलियै। हमर एतऽ श्रोता बहुत रास छथि, एकटा विमान में केना चढ़ता सब गोटे? ओ कहलखिन नहीं नहीं, सब लग कहाँ छनि, यदि धुंधकारिये टा लग छनि। तखन दी अन्याय भेलै सरकार, सुनै वाला श्रोता 1000 विमान एलै एकटा। कहलखिन ई सब सुनै लए नहि आयल रहे, ई सब सुनै वाला छियते नहि। श्रोता, श्रोता मने की छै? सुनने वाला। श्रोता मने लोकक निंदा होइत रहै छै, लोक बीच में यदि केओ बाजि, चुप रह, सुना देबै ले, हँ कहियो कहियो की कहियो की भेलै। लेकिन इएह चीज जखन कथा हेतै तखन सब अपना रमझुआ में लागल है। तो सुने लेकर मतलब अहाँ नहीं एलियै। श्रोता करते छै सुनने वाला। या तऽ किछु लोग सुतले रहै छथि, या तऽ किछु लोग अपन श्रोता जकाँ कतरनी जकाँ कटैत अपन गप पर गप दऽ रहल छथिन। तऽ यदि अहाँ श्रोता हेबै तऽ अहाँ कल्याण हैत, आ श्रोता हेबै तऽ कल्याण नहि हैत। तऽ कहलखिन ई सब सुनै लए नहि आयल रहथि, हिनका सबके विश्वासे नहि रहनि। अदृढ़म च हतम ज्ञानम, जे ज्ञान पर विश्वास नहि ओ ज्ञान फलीभूत नहि होइ छै। पागलपन में सुनल बात ध्यान में लोक नहि रहै छै। सुनलियै तऽ लेकिन ध्यान कहाँ छै? ध्यान हमर दोसर ठाम रहै, पता नहि की कहलकै, नहि बुझलियै। तऽ प्रमादेन हतम श्रुतम संदिग्धो ही हतो मंत्रो, जे मंत्र पर विश्वास नहीं अहाँके ओ मंत्र अहाँके फलीभूत नहीं हैत। व्यग्र चित्तो हतो जपह, अहाँ भगवान के बीज मंत्र इष्ट मंत्र जप कऽ रहल छी और अहाँके मन बौआ रहल है, तऽ फिर फलदायक नहीं हैत अहाँके, उल्टा पुल्टा जपा जायत अहाँके, हेतै कि नहीं हेतै? अहाँ क्वेश्चन बनबै लए जा रहल छी, अलजेब्रा के सूत्र पूछि देलकै A square plus B square, तऽ अहाँ A cube plus B cube लगा देबै अहाँ, तऽ फिर गड़बड़ सिस्टम हेतै कि नहि हेतै से हमरा को? कियाकि व्यग्र चित्तो हतो जप, अहाँके मन कतौ और है, कॉस थीटा के जगह पर साइन थीटा के प्रयोग अहाँ कऽ देलियै, केना काज चलतै से हमरा को? चलते काज यौ? जतऽ is लगेबाक छै तऽ वाज के प्रयोग कऽ देलियै, केना काज चलतै से? हरेक व्यक्ति हरेक चीज के अपन अपन व्यवहार छै, हर अलग अलग रूल छै। जतऽ दालि में नून देबाक चाही ततऽ अहाँ चीनी दऽ देलियै, नमक देबे नहि केलियै। जतऽ दही में नमक देबाक चाही ततऽ अहाँ मिरचाइ दऽ देलियै बुकनी, उल्टा पुल्टा भेलै कि नहि? लोक कहै छै तोहर मोन कतऽ छौ? तो सो तऽ पूर्णिमा में बसतै, तखन किया एते उतायल छी अहाँ सब? मोन हम देख रहल छी जे अहाँ सबके मोन नहि लागि रहल है। तऽ मोन के लगबियौ, मोन के तऽ लगबऽ पड़तै। प्रेम से कहियौ राधे राधे। श्री व्यास भगवान भागवत के मंगलाचरण करे 3 टा मंगलाचरण केलखिन। भगवान के प्रणाम करैत कहै छथिन, जन्माद्यस्य तोन्वयादितर्तश्चार्थे सुभिज्ञ स्वराट। जे भगवान इस जगत के निर्माण करे वाला छथि, पालन करे वाला छथि और संहार करे वाला छथि, चार्थे सुभिज्ञ स्वराट, जे कण कण में व्याप्त निर्गुण निराकार रूप से विद्यमान छथि, लेकिन वही भगवान के जखन अपना भगत के हृदय में आनंद देबाक रहे छनि तऽ भिज्ञ स्वराट ई बुझि के भगवान ओहि भगत के घर में जन्म लऽ लै छथि, संसार में अवतार लै छथि। भगवान भगवान के अवतार लेके कोनो प्रयोजन नहीं छै। क्या प्रयोजन छै भगवान क्या हथिन से कहू तऽ? जिनकर इशारा कला मात्र से सृष्टि के निर्माण भऽ जाइ छै, उनका रावण के मारे लए कोन अबैक काज छै? और यदि मूलभूत में प्रवेश करियो, काल्हि एकादशी यज्ञ रहे रहे तो भगवान के पूजा होय से पहले जय और विजय के पूजा होइ छै, द्वारपाल के। और वह जय विजय हिरण्यकश्यप हिरण्याक्ष, वह रावण कुंभकर्ण भेलखिन। तो बिना भगवान के इच्छा के जय भगवान के लीला करवा के तय पटेल की चलू अहाँ रावण बन के चलू, हम राम बन के अबै छी। ओहि माध्यम से भगवान के जगत के शिक्षा देवा करे। सोजस गाय भगत भव तरही, कृपा सिंधु जनहित तन धरही। भगवान एहि जगत के कल्याण करे के लेल अवतार लै छथि, कियाकि भगवान वैकुंठ से रिमोट दाबि देथिन, रावण के नाश भऽ जेतै। लेकिन शबरी मैया जे बैसल छथिन बेर लऽ कऽ, रिमोट से काज चलतै? कहथिन ट्रांसफर कर दो, ट्रांसफर टू पीएल अकाउंट हमको भेज दो। हाँ, अकाउंट में ट्रांसफर टू पीएल अकाउंट होइ छै, हमको भेज दो, मनी ऑर्डर कर दो। बेर के हेतै? कियाकि जे वस्तु रखने रहै छै ओकर इच्छा रहै छै कनि हम अपना सामने में खुएबियनि आ कनि एक रति और कनि कनि और लियौ, कनि और लियौ, तऽ कनि नीक लगतै कि नहि? यदि नोथारी के नोत दऽ के आ तिलकोर परोड़ हुनके घर पहुंचा देल जाय तो आनंद देतै महाराज बनबै के और खुआबै के, जे आनंद सामने में छै कि नहि छै? ई भागवत जी के कथा तऽ लाइव टेलीकास्ट सेहो देख सकै छी। चला दियौ महाराज टेलीविजन पर, देख लिअ सातो दिन बैस के, लेकिन एहि तरह आनंद एतै ओहिमे? वो आनंद नहीं एतै महाराज। सन्मुख हो ही जीव मोहि जब ही, जन्म कोटि अघ ना सही तब। ताहि दुआरे भगवान अवतार लै छै। तेने ब्रह्म हृदय आदि कवे। भगवान के महिमे एहन छनि अद्भुत अलौकिक जे बड़का बड़का महाराज ऋषि मुनि महात्मा तक नहीं बुझि पाबै छथिन। एतऽ तक कि स्वयं साक्षात ब्रह्मा जी के मोह भऽ गेलै, देवराज इंद्र के मोह भऽ गेलनि जे नंद बाबा के बेटा भगवान नहीं छिया। भयंकर वर्षा करा देलखिन। तऽ भगवान कहलखिन ठीक छै, देख लियौ। तखन अहाँके लगे नंद बाबा के बेटा एकटा सामान्य बेटा छै, ई सामान्य बेटा की कऽ सके देखियौ। तऽ इत्युक्ते केन हस्तेन कृत्वा गोवर्धन चलो, गोवर्धन पर्वत के उठा के देखा देलखिन। जहाँ जहिना मानबै तहिना मानू, हम अपना भक्त के रक्षा करै ले हम गोवर्धन तक उठा सकै छी, लेकिन अपन भगत के कखनो हम कष्ट नहीं हवा देवे। हम भगवान के प्रतिज्ञा छै, नौमे भक्त प्रणश्यति, मेरे भक्त का कभी विनाश नहीं होगा। एहन जे भगवान छथि, मोहियंत यत सूरय, जिनका विषय में बड़का बड़का विद्वान मोहित भऽ जाइ छथि, एहन जे भगवान छथि, हुनका सत्यम परम धीमहि कहि के प्रणाम केलखिन। सत्यम परम धीमहि, ओ सत्य छथि। किया तऽ जाबे हुनकर चरण शरण नहि ग्रहण करबै ताबे दुनिया के नहि चिन्ह सकै छी, माया के नहि चिन्ह सकै छी, अरे अपने आप के खुद के नहि चिन्ह सकै छी। तैं भगवान के एकटा नाम छियनि सत्य। सत्यम श्री कृष्णम, सत्यम श्री रामम, सत्यम शिवम सुंदरम, वह सत्य छथिन और वह महाराज जगत के स्वामी छथिन। उनका बारंबार प्रणाम केलखिन हैं। श्रीमद् भागवत महापुराण में परम धर्म के निरूपण कऽ रहल छथिन व्यास भगवान। अगर केवल श्रीमद् भागवत के अध्ययन कयल जाय तऽ लोक के दोसर शास्त्र के लगमे नहि जाय पड़तै। किम्बा पर ईश्वर, दोसर लगमे नहि जाय पड़तै, बोया नहि पड़तै। एहि कलयुग में अहाँ बेसी शास्त्र के चक्कर में पड़ि जेबै ने तऽ मोन बौआ जायत। एकटा भोजन, सुपाच्य भोजन अहाँ सब दिन करियौ तऽ जीवन में अहाँ एकदम ठीक रहब। आ जी जे लप लप करैत रहत अहाँके, ढाबा पर का यदि चहट लागि जाइ छै ने तऽ कनिये दिन में डॉक्टरो से भेंट करा दै छै अहाँके। पहिले एकदम नॉर्मल भोजन छलै, संतुलित भोजन, जे रसोइया बनेलकै वएह भोजन करऽ पड़त। आब छै, आब ऑर्डर देल जाइ छै, ओ कहते हमरा ई बनेबिहँ, ओ कहते हमरा ओ बनेबिहँ। ओ रसोइयो के दिमाग फेल भऽ जाइ छै, जेहो बनेबाक सेहो नहि बनै छै। छै कि नहि महाराज? पहिले घरमे जे बनि गेल प्रेम से भगवान के भोग लागि गेलनि तऽ भोग लगलाके बाद अहाँके भोजनमे स्वाद दृष्टि नहि देखियौ, प्रसाद छियै, महाप्रसाद छियै, अवज्ञा कऽ रहल छी अहाँ, ओकरा प्रेम से पाबि लियौ अहाँ, नहि तऽ अपराध लगै छै। लेकिन आदत की भऽ गेलै हमर अहाँके? हमरा अहाँके तऽ होटलमे खायके आदत भऽ गेलै। हैं तऽ होटल वाला के कतौ प्रसाद नीक लागे? होटल वाला वाला के कतौ भंडारा के प्रसाद नीक लगते? अन्न नीक लगते महाराज? नहीं नीक लगते। होटल के परंपरा भऽ गेलै महाराज, अंग्रेजियत आबि गेलै हमरा। एहन व्यक्ति सबके दुर्गति होइ छै। तऽ कहै छथिन महाराज, निर्मत्सराणाम सता, जे मत्सर से रहित व्यक्ति छथि वह कथाक अधिकारी छथि, कियाकि साक्षात कल्याणकारी ई भागवत शिवजी के समान छथि। भागवत कथा सुनैत देरी हृदय में भगवान प्रकट भऽ जाइ छथिन। ई भागवत की छथिन? तऽ निगम कल्प तरोर गलितम फलम, वेद रूपी कल्प वृक्ष के परिपक्व फल के नाम छनि भागवत। सुख मुखाद मृत द्रव संयुतम, सुखदेव जी महाराज जखन एकरा अपना मुखारबिंद से प्रवचन केलखिन है, ई भागवत और सुंदर भऽ गेलखिन है। ई भागवत जी एहि धरती पर कना एलखिन संसार में? तऽ वेद रूपी कल्प वृक्ष के सबसे ऊपर डहर पर बैसल छथि श्री राधा गोविंद भगवान, लक्ष्मी नारायण भगवान। ओ कृपा कऽ के ब्रह्मा जी के भागवत देलखिन। ब्रह्मा जी सुनलथि, ब्रह्मा जी कल्याण भेलनि। ब्रह्मा जी कल्याण भेलनि तऽ यह भागवत कथा देवर्षि नारद बाबा ओहिसँ नीचा छथिन, शिष्य भाव से एलखिन, हमर कल्याण करू, तऽ भागवत सुना देलखिन। नारद जी के कल्याण भेलनि तऽ नारद बाबा अपन चेला के देलखिन नीचा में। नारद बाबा के चेला छथिन व्यास भगवान। व्यास भगवान के जखन प्राप्त भेलनि तऽ व्यास भगवान श्री सुखदेव जी महाराज के देलखिन। सुखदेव जी रहत जंगल में भजन करे। सुखदेव जी महाराज जन्म लैत देरी जंगल चलि गेलखिन, बाबाजी भऽ गेलखिन, परिव्राजक भऽ गेलखिन। तऽ जंगल में व्यास भगवान के चेला सब जाइत रहैत। बरहा पीडम नटवर बबुहु कर्णयो कर्णिकारम विवरद वास कनक कबिसम वैजयंतीम च माला रंध्राण वेणो रधर सुधया पूरयण गोप वृंद वृंदारण्यम स्वपद रमणम प्राविशद गीत कीर्ति प्राविशद गीत कीर्ति। ई जाके सुनलखिन, दुएटा तऽ श्लोक सुनलखिन, ओ बकीयम स्तन काल कूटम, ई दूटा श्लोक सुनि कऽ दौड़ल एलखिन सुखदेव जी। चेला सब, यौ ई श्लोक कतऽ से एलै? अहाँ सब बजलियै की? चेला सब कहलखिन, सरकार बजलियै तऽ हमही सब, लेकिन हमरा गुरुजी देने छथिन। हमरा गुरुजी लगमे एहन श्लोक 18,000 छै। तऽ के छथि अहाँके गुरुजी? तऽ श्री कृष्ण द्वैपायन वेद व्यास जी। अरे ई तऽ हमर पूज्य पिताजी के नाम छियै। तऽ देखियौ महाराज, एतेक दिन दौड़ैत रहथिन व्यास भगवान, सुखदेव जी नहि एलखिन। यम प्रव्रजंतम अनुपेतम अपेत कृत्यम, जन्म लैत देरी सुखदेव जी महाराज माँ के कोख में 12 वर्ष तक रहलखिन, पेट में जन्मे नहि लै छलखिन। ओ जे बाहर जे जाइ छै लोक, ओकरा से लसैड़ धऽ लै छै जे भजन नहि कए लै छै, ओकरा माया पकड़ि लै छै। गृह कारज नाना जंजाला अति अति दुर्गम शैल विशाला। ते हम बाहर जेबे नहि करब, माये के कोख में बैस के हम भजन करब। तऽ भगवान एलखिन हुनका कहै लए जे अहाँके हम संसारमे पठेलहुँ जे लोकके कल्याण करबै कि खाली अपने कल्याण करबै? अहाँके तऽ उद्धार भेले, समाजके उद्धार करबाके अहाँके। तखन भगवान जन्म लेलखिन आ जन्म लैत देरी महाराज मोह माया से पड़े जंगल चलि गेलखिन। व्यास भगवान कह नहीं छथि, लेकिन जखन व्यास भगवान के नारद जी देलखिन भागवत, आइ भागवत के श्लोक के सुनि के सुखदेव जी महाराज दौड़ल आबि गेलखिन आश्रम पर। भगवान के भक्ति में पावर छै, सबके खींच लै छथिन। गृहीत चेता राजर से आख्यानम यद धीतवान, खींच लै छथिन अपना दिस ओ भागवत भगवान। तो महाराज परंपरा छै, सुखदेव जी महाराज परीक्षित जी के देलखिन है और परीक्षित जी के बगल में बैसल रहथिन सूत जी महाराज, हुनका देलखिन। सूत जी महाराज शौनक जी के देलखिन है, शौनक जी के संगे बैसल 88,000 महात्मा के प्राप्त भेलै। ई मनमुखी नहीं छियै, ई अपना मोन से नहीं लोग कहै छै। आइ जे हम अहाँके सुना रहल छी, ई हमर गुरुदेव भगवान हमरा देले तैं अहाँके सुना रहल छी। ई हम अपन बात तऽ अहाँके नहि सुना रहल छी। जे हमरा गुरुके द्वारा जे ज्ञान प्राप्त भेल ओ अहाँके हम सुना रहल छी कि गुरुके कृपा छै। ताहि दुआरे एहन अद्भुत महाराज श्रीमद् भागवत महापुराण कहै छथिन व्यास भगवान, पिबत भागवतम रसमालयम रसमालयम रसो आनंदो लब्धि। रसम आनंदम, ई आनंद रूपी रस एहिमे भरल छै, एकरा पीबू, खूब सुनू। कहिया तक सुनू यौ? कहलखिन जहिया तक जाबे तक प्राण नहीं छूट जाता ताबे तक पीबैत रहू। तावत काल पीबैत रहू जाबत काल तक एहि शरीर से प्राण नहीं निकल जाए, मने जाबे प्राण ओहि महाप्राण में नहीं मिल जाए ताबे तक सुनैत रहू, जन्म जन्मांतर पीबैत रहू। महाराज रामचरित जे सुनत अघाही, रामचरित जे सुनत अघाही, रस विशेष जाना तिन नाम। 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 आवत ही सर अति कठिनाई, आवत ही सर अति कठिनाई, राम कृपा बिनु आई न जाय। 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 खूब प्रेम से रस के पीवे जय जाओ। नैमिषारण्य में शौनक जी महाराज जी कथा के सुनि रहल छथि। 88,000 महात्मा सब सूत जी महाराज के प्रणाम कऽ के हुनका से निवेदन करै छथिन, ई कलिकाल बड़ा भयंकर छै। एहि कलिकाल में रहै वाला जे मनुष्य छथि ओ अन्न के आहार से जीवे छथि, औरदा कम छनि, एहन जीव के कल्याण केना हेतै से हमरा कहू। देवक्याम वसुदेव से जातो यस चिकीर्षया, भगवान श्री कृष्ण देवकी मैया के कोख से जन्म लऽ कऽ की की केलखिन से हमरा कहू। हे सूत जी महाराज, शास्त्र अनंत छथिन, शास्त्रक निचोड़ की छी से हमरा कहू। हे सूत जी महाराज, भगवान अवतार किया लै छथि और कतेक बेर लै छथि से हमरा कहू। जीव के कल्याण केना हेतै से हमरा कहू। राधे, जीव के कल्याण केना हेतै से हमरा कहू। प्रेम से कहो राधे राधे। राधे। बोले प्रेम से वृंदावन बिहारी लाल की जय। आपन्न संस्कृतिम घोराम यन्नाम विवशे गृणन, ओ जे भगवान जिनकर नाम धोखो से लेला से जीव के कल्याण भ जाइ छै, ओ भगवान की की केलथि आबि के तऽ से हमरा कहू। अनेक प्रश्न केलखिन महाराज। तो सूत जी महाराज पहले अपन गुरु के वंदना केलखिन सुखदेव जी महाराज के। तो सुखदेव जी महाराज के प्रणाम क के, जे सुखदेव जी महाराज जन्म लेत देरी परिव्राजक भ गेला, ने उपनयन ने मूड़न भेल रहनि एहन सुखदेव जी महाराज के ध्यान केलखिन। कियाकि बिना गुरु के ज्ञान ने, गुरु बिन होय न ज्ञान, ज्ञान की होय वैराग्य बिनु। गुरु कृपा से सब चीजके प्राप्ति होइ छै। तऽ सबसँ पहिलुक प्रश्न केलखिन जे जीवके कल्याण केना हेतै, हमर सबके कल्याण केना हेतै? हमसब जे जीव छी, एहि जगतमे भटकि रहल छी, हमरा सबके परम शांति कखन भेटत? जे शांतिके खोजमे हम एतेक रास सुन्दर घर बना रहल छी, विवाह दान, धिया पुता सब किछु, लेकिन अंतमे जाके देखबै लोक कहै छै अशांत छी हम, शांति नहि, हमरा सुख नहि। अरे एसी लागल है अहाँ घरमे, पलंग है अहाँ घरमे, टीवी है अहाँ घरमे, रंग बिरंग के 56 भोग अहाँके ऑनलाइन ऑर्डर पर में आबि रहल है, लेकिन शांति नहीं। शांति एहि दुआरे नहीं है जे काज करै लए आयल रही अहाँ और से काज अहाँ नहीं कऽ रहल छी तऽ शांति हेतै? जे काज करै लए आयल रही, वास्तविक में आयल छी कथा करे के लेल, आ एतऽ आबि कऽ जे मारि करऽ लगिए तऽ शांति हेतै कि क्रांति हेतै से हमरा कहू। जे काज अहाँके काज है ओ काज अहाँ नहि करबै तऽ शांति भंग हेतै कि नहि? लोक जे शांत अशांत भऽ गेल, अशांति भऽ गेलै ओतऽ। यौ अशांति के अर्थ की छै? तऽ ओतऽ शांति नहि छै, तऽ शांति हेतै केना महाराज? तऽ कहलखिन बिना भजन केने, बिना भक्ति केने जीवके कल्याण असंभव छै। ताहि दुआरे जीवके पहिलुक कर्तव्य छै, हमर सबके पहिलुक कर्तव्य है कि सबे पुंसाम परो धर्मो यतो भक्ति रदोक्षजे। हमर सबके कर्तव्य, पहिलुक कर्तव्य, दोसर कर्तव्य नहि, सबसे पहिलुक कर्तव्य है जे हमरा मानव शरीर देलथि, मनुख बनेलथि, पहिले हुनका तऽ याद करिए। पान खुआबै छथि तऽ 5 बेर याद करै छियै, गाड़ी पर बैसा लेला भरि दिन याद करै छियै, फोन पर गप करा देलक हमरा भरि दिन गप, भरि दिन ओकर याद करै छी। आ जे मनुखे बना देलथि डायरेक्ट कुकुर गधा बानर से, तिनका लेल अहाँके 10 मिनट टाइम नहि। आ भगवान कते छूट दऽ रहल छथिन तऽ एक घड़ी आधी घड़ी आधी में पुनि आध, तुलसी संगति साधु की हरहि कोटि अपराध। भगवान ई कहाँ कहि रहल छथि तू सब काज छोड़ि दहक आ खाली तू हमरे याद कर ना, कहाँ कहि? भगवान कहै छथिन यदि जखन तोरा फुर्सत भऽ जाओ तखन तू हमरा याद करिया। कखनो याद कऽ ले हमरा, कम से कम याद तऽ कऽ लेबै। तऽ एक घड़ी भेलै 24 मिनट, आधी घड़ी 12 मिनट, आधी में बुनियाद 6 मिनट, लेकिन हमरा अहाँके ओतनो समय नहि, एकटा अगरबत्ती लेस के भागि जाइ छै कियाकि टाइम नहि है। और वएह चाय पीबै के लेल, ताश खेलाय के लेल, चौक पर घूमै के लेल, मीना बाजार जाय के लेल, ओकरा में खूब टाइम है। आ जखन भक्ति धर्म सत्कर्म के समय एतै तऽ I have no time, हमरा लग में समय नहीं है। एक दिन भगवानो अहाँ कहता once time is gone he not return. तोरा लग में समय नहीं रहो ने, हम तोरा कहै छियौ तोरा लग में तोरा लेल हमरा समय नहीं है, और तोहर जे बीत गेलो समय से वापस नहीं हेतौ। ही will not return, वापस नहीं आता अहाँके समय। ताहि दुआरे समय रहे तऽ भगवान सरकार के शरण में आबि जाउ। भोरे उठू, नींद अहाँ खुजल 5 मिनट भगवान के याद कऽ लियौ ने, स्नान कऽ लेलहुँ 5 मिनट भगवान कहाँ नाम जप कऽ लिअ, पूजा कऽ लिअ, 10 मिनट पूजा कऽ लिअ। दोपहर में टाइम भेटैया भगवान के याद कऽ लियौ, साँझ में टाइम भेटैया भगवान के याद कऽ लियौ, राति में सुतै काल में टाइम भेटैया ने। अहाँ कहै छी टाइम नहीं है, आधा आधा घंटा 1 घंटा लोग गप करै छै फोन से। किछु व्यक्ति तऽ भरि राति अपन गपे करैत रहै छै, ओकरा तऽ समय छै महाराज, लेकिन भजन करै लए अहाँके समय नहीं है। तऽ याद राखू जे दुनिया के चक्कर में हम अहाँ पड़ल छी ने, ओ दुनिया अहाँके टाइम नहीं देत। तऽ भजन हमारा प्रथम कर्तव्य है। बड़ा सुंदर बिंदु जी महाराज के पाती छै ने, बिंदु जी महाराज कहै छथिन साथी है मित्र गंग के जल बिंदु पान तक, अर्धांगिनी बढ़ेगी तो केवल मकान तक, परिवार के सब लोग चलेंगे श्मशान तक, बेटा भी हक निभाएगा तो अग्निदान तक। दुनिया एहन छै विचित्र सुरेश बाबू, जे जखन व्यक्ति के मौत होइ छै, दाह संस्कार होइ छै, तऽ जड़ेलाके बाद पाछू घुमि के लोग आगू ताकि के पाछू मुँहे काठी फेंकै छै। किया कहू किया? अपना सब ओहिठाम लोग कहत यदि ताकि देबही तऽ बुढ़वा संगे आबि जेतौ। एतेक डर छै लोकके। तकिया नहि कियो, मने सामान्य भाषामे लोक इएह कहै छै। एकटा ई तर्क छै जे आब की ताकब उम्हरा, ताकब तऽ मोह हैत, कष्ट हैत, सिद्धांत ई छै। लेकिन गाँव घरमे लोक कहै छै नहि नहि तकिया नहि, नहि तऽ आबि जेतौ संगे संगे। मने दुनिया जकरा लेल अहाँ पूरा एतेक साम्राज्यके निर्माण, जकरा लेल अहाँ एतेक दिन राति खटलहुँ, ओ अहाँके देहमे आगि लगा के चलि गेल। इसके तो आगे भजन ही है साथी, इसके तो आगे भजन ही है साथी, हरि के भजन बिन अकेला रहेगा। इसके तो आगे भजन ही है साथी, हरि के भजन में अकेला रहेगा। रे मन ये 2 दिन का मेला रहेगा, कायम न जग का झमेला रहेगा। रे मन ये 2 दिन का मेला रहेगा, कायम न जग का झमेला रहेगा। रे मन ये 2 दिन का। साथी है मित्र गंग के जल बिंदु पान तक, साथी है बिंदु गंग के जल बिंदु पान तक, बेटा भी हक निभाएगा तो अग्निदान तक, बेटा भी हक निभाएगा तो अग्निदान तक, परिवार के सब लोग चलेंगे असमसान तक, परिवार के सब लोग चलेंगे असमसान तक, अर्धांगिनी बढ़ेगी केवल मकान तक, अर्धांगिनी बढ़ेगी केवल मकान तक। इसके तो आग भजन ही है साथी, हरि के भजन बिन अकेला रहेगा। इसके तो आगे भजन ही है साथी, हरि के भजन बिन अकेला रहेगा। रे मन ये 2 दिन का मेला रहेगा, कायम न जग का झमेला रहेगा। रे मन ये 2 दिन का मेला रहेगा, कायम न जग का झमेला रहेगा। जीवन के लक्ष्य हेबाक चाही जे भगवान हमरा से खुश भ जाए, प्रसन्न भ जाए। तो भगवान केना प्रसन्न हेतै? तऽ जे भगवान के नीक लगै छनि से हम करी। अब अहाँके मोन कथीमे खुश हैत? जे अहाँके नीक लगैए से यदि हम करबै तऽ अहाँके नीक लागत, और अहाँके यदि हम प्रतिकूल रहबै तऽ नीक लागत अहाँके? नहि बढ़िआँ लागत। ठीक तहिना भगवान के मन कखन प्रसन्न होइ छनि? जखन जीव भगवान के नाम रूप लीला धाम में लागि जाइ छथिन, हुनकर कथा कीर्तन में मन के लगा लै छथिन, ओ पुरुषार्थ करै छथि, देश के सेवा समाज के सेवा करै छथि, उत्तम काज करै छथि तऽ भगवान के नीक लगै छनि। अधला काज करे वाला पर भगवान प्रसन्न भऽ जाइ छथिन। भगवान के जैसे मन प्रसन्न, देखियौ वेद व्यास जी महाराज चारू वेद के प्रकट केलखिन, 4 भाग केलखिन, 6 शास्त्र केलखिन, उपनिषद केलखिन, महाभारत के निर्माण केलखिन, 17टा पुराण लिख देलखिन, लेकिन तैयो मोन हुनकर अशांते रहि गेलनि। एतेक काज केलाके बादो हुनकर मोन में शांति नहि एलनि, कियाकि भगवान जे लेल पठेने रहथिन ओ काज ओ नहि केलखिन। भगवान पठेने रहथिन भागवत धर्म के प्रकट करे लेल, एक रास्ता बनवे के लेल, और व्यास जी महाराज एतऽ 17टा रास्ता बना देलखिन। अब अहाँके दरभंगा जयबाक के फुलपरास मैनेज पकड़ लिया, पहुंच जायब अहाँ, या तो इम्हर अहाँ रेलवे पकड़ लिया घोरडिया में, तैयो दरभंगा पहुंच जायब अहाँ। रास्ता तो बहुत रास छै। अब एतऽ दऽ कऽ जेबै निर्मली, ओ लोकहा लोकही, तऽ फेर बाटे जयनगर, तऽ ओहि बाटे राजनगर, एना कऽ घुमि कऽ जेबै तऽ ओहो रास्ता चलि गेल, इहो रास्ता छूटि गेल, ओहो रास्ता छूटि गेल। एक रास्ता हेबाक चाही जीवनमे, लेकिन ततेक रास्ता बना देलखिन लोक लेल, लोक कंफ्यूज भऽ गेलै महाराज, की करी नहि करी। अखनो कंफ्यूज छै व्यक्ति, हम एहि शास्त्रमे देना पढ़ने रही, हम शास्त्रमे देना पढ़ने रही। अरे भाई, अपना मोन से अहाँ पढ़ने रही, गुरु के शरण में जाके अहाँ पढ़ियो ने, अहाँके कंफ्यूजन खत्म भऽ जायत। डायरेक्ट यदि समुद्र के जाके जल पीबे तऽ केहन लागत से हमरा कहू, केहन लगै छै समुद्रक पानि, केहन लगै छै खारा। और वएह यदि सूर्य भगवान सोखि लेलखिन पानि के, सब दिन सोखै छथिन समुद्र भगवान, वएह मेघ बनै छै, बादल बनै छै, वएह बारिश भऽ गेलै। समुद्र लगमे पानि सोखि कऽ आ घोघरडीहामे वर्षा भेलै, ओहि पानिके घैलामे जमा करू तऽ केहन हेतै, खारा हेतै कि मिठगर? मीठा पानि होइ छै महाराज। ठीक तहिना कोनो भी सब्जेक्ट छै, साइंस छै, केमिस्ट्री छै, फिजिक्स छै, बायोलॉजी छै, कोनो भी एनीवे, अहाँ अपना मनसँ पढ़बै ने तऽ माइंड अहाँ काज नहि करत। लेकिन वएह जखन टीचर गाइड करै छथिन, गुरुजी पढ़बै छथिन, तऽ लगै छै अरे तऽ बड़ा आसान रहै भाई, हम तऽ बुझते नहि रहियै, तऽ बड़ा नीक लगै छै। तऽ गुरुके संगतमे जाके जखन शास्त्रके अध्ययन करबै तखने ओकर रहस्य अहाँके पता चलत जे की बात कतऽ किया लिखल छै। देवर्षि नारद बाबा एलखिन, और देवर्षि नारद बाबा ई सत्संग अखन कऽ रहल छी ने, एकर नाम की छै? सत्संग। संतन के संग लाग रे तेरी अच्छी बनेगी। जो संतों का संग है वही सत्संग है, या जो सत्य का संग है वही सत्संग है। भगवान के संग के ने और भगवानक भक्तक संग के ने, यह छी सत्संग। बिनु सत्संग न हरि कथा, तेह बिन मोहन भाग, मोह गए बिनु राम पद, होहिन दृढ़ अनुराग। जाबे जीव सत्संग मने हरि कथा नहीं सुनते तावे हुनकर मोह नष्ट होए वाला नहीं छैन, आसक्ति नष्ट होए वाला। मोह मने अज्ञानता, और जावे अज्ञानता नहीं नष्ट है तावे रघुनाथ जी से प्रेम नहीं है, और प्रेम नहीं है तो कल्याण नहीं है। तो भगवान कना भेटी छथिन? तो मिलही न रघुपति बिनु अनुरागा, चाहे जब तब जोग विरागा। आग जावे अनुराग नहीं है उनका से, दृढ़ प्रेम नहीं है, अखंड प्रेम जावे नहीं है, तब कल्याण होय वाला नहीं है। ई चुटपुटिया प्रेम एतऽ नहीं चलै छै महाराज। गोपी सब कहै छथिन उद्धव जी से, यहाँ सर दे के होते हैं सौदे। प्रेम करे से पहले प्रेम मार्ग पर जेबै ने तऽ एतऽ से गर्दन कटबऽ पड़ै छै, एतऽ से गर्दन कटबऽ पड़ै छै। यहाँ सर दे के होते हैं सौदे, आस की इतनी सस्ती नहीं है। ये तो प्रेम की बात है उधो, बंदगी तेरे बस की नहीं है। ताहि दुआरे भगवान के भक्ति सामान्य नहीं छै। देवर्षि नारद बाबू के उदाहरण देलखिन, अहम पुरातीत भवे भवम मुने दास्यास्तु कस्याश्चन वेदवादिनाम निरूपितो बालक एव योगिना, निरूपितो बालक एव योगिना। नारद जी के एक बार श्राप लागि गेल रहे जे अहाँके दासी के कुल में जन्म लेबऽ पड़त, संसार में एकटा नीच वंश में जन्म लेबऽ पड़लै। हिनकर माँ की करै छलखिन तऽ अंगने अंगने जाके खेनाइ बनबै छलखिन लोक, भोजन रसोईया काज, बर्तन धोलहुँ, बर्तन मजलहुँ, अंगना बहारलहुँ। तऽ जाहि मालिक के एहिठमा जाइ छलखिन काज करै लए, ओ मालिक एक बेर कथा करेलखिन। महात्मा जी आयल रहथिन कथा करै लए। आब ओ हुनकर बच्चा ओ नारद जी 5 वर्ष के, तब हुनका लऽ कऽ तऽ नहि बैसथिन कल पर बर्तन माजै लए, तऽ की केलनि तऽ बच्चाके जाके कथामे बैसा देलखिन। नारद जी से कहलखिन, बौआ अहाँ एते बैसू और कथा सुनू, ताबे हम ताबे काज कऽ लै छी। ठीक छै माँ। पूर्व जन्मक संस्कार रहे, ब्रह्मा जी श्राप देने रहथिन, गलती भऽ गेल रहनि, ताहि दुआरे ब्रह्मलोक में कीर्तन होइत रहे और ओहिमे हिनकर मन रहने पाप में लागल रहे, श्राप दऽ देलखिन। उदाहरण के लेल नारद जी बैसल बैसल सुनऽ लगला, सुनैत सुनैत हृदय में भक्ति आबि गेलखिन। कथा जखने सुनबै तखने हृदय में भक्ति उदय भऽ जाइ छथिन महाराज। श्रोतव्य कीर्तितव्यश्च ध्येय पूज्यश्च नित्यदा। ई रोज के चीज छियै, एक दिन का चीज नहीं छियै। जे आइ जपलहुँ हम एक माला, काल्हि केना 10 बेर उंगली पर जपि लेलहुँ, उठि गेलहुँ। आइ भगवान के एक रति चानन कऽ देलियनि, भागि गेलहुँ। हरेक दिन पूजा में, पाठ में, जप में प्रेम बढ़बाक चाही। जेना व्यवसाय में, रोजगार में, घर के काज में अहाँके दिन प्रतिदिन मोन बढ़ैए कि नहि? आइ हम लेलियै छोटकी पंखा, आब जखन पाइ हेतै तहन 3100 रुपया वाला लेबै बड़का पंखा। अखन तऽ छोटकी तूफान लेलियै हैं, आब लेबै फर्राटा। फेर पाइ हेतै तऽ कूलर लेबै, और हेतै तऽ एसी लेबै। मन बढ़ै छै कि नहि? 300 रुपया वाला कुर्ता एहि बेर पहिरलियै, अगिला बेर 3000 वाला पहिरबै। संसारक वस्तु में अहाँके मोन आसक्ति बढ़ल जा रहल है आ भगवानक पूजा कम भेल जा रहल है। तो पूजा कीन अधिक अनुरागा, निज अनुरूप सुभग बर मागा। भगवानक भक्ति, भगवान के भजन, पूजा, सत्संग बढ़ैत रहबाक चाही, बढ़ैत रहबाक चाही। और एतऽ तऽ 3 घंटा में हालत खराब भऽ जाइ छै लोकके। हाँ, 3 घंटा नहि भेलै एखन, ओतनी में हालत खराब। प्रेम से कहियो राधे राधे। बस 3 घंटा, इसी में जीवन चक्र चलेगा क्या? हाँ, प्रेम से कहियो राधे राधे। नारद जी में भक्ति प्रवेश कऽ गेलनि। आब तऽ महाराज जखने, अच्छा केना बुझबै भक्ति प्रवेश केलथि हमरा हृदय में? केना बुझबै जे हम जे कथा सुनि रहल छी तकर किछु भऽ रहल छै? प्रमाण देलखिन हेँ रामचरित मानस में। मम गुण गावत पुलक शरीरा, मम गुण गावत पुलक शरीरा, गद गद गिरा नयन बहनीरा, गद गद गिरा गद गद गिरा नयन बहनीरा, गद गद गिरा। प्रेशर कुकर में दालि देलिए, अहाँ आंच पर चढ़ा देलिए, केना बुझबै दालि पाकि गेलै? सीटी मारते भाप निकलते, सएह ने छै? ठीक तहिना कथा सुनि रहल छी, पूजा कऽ रहल छी, हम केना बुझबै भक्ति महारानी हमरा हृदय में एलै? तऽ कहै छथिन मम गुण गावत पुलक शरीरा। ई शरीर रोमांच भऽ जाइ छै, पुलकित भऽ जाइ छै भगवान के कथा सुनि के, भगवान के चर्चा भक्ति काल में शरीर यदि रोमांच आबि जाय शरीर में, रोम रोम नयन रीन रोमावली ठाढ़ी, कथा लालसा बहु लालसा कथा पर बाढ़ी। और सुनतहुँ और किया खत्म कऽ देलखिन, किया बंद कऽ देलखिन, किया एते जल्दी एहन भऽ गेलै, अखन और होइत। ई लालसा हेबाक चाही कथा के प्रति। उत्तम कोटि के जे शिष्य होइ छथिन अर्जुन, द्रोणाचार्य जी महाराज के राति में चलि जाइ छलखिन, गुरुजी कनि सिखेबियो ने ई चीज। अरे अभी तो सोने का समय है, नहीं, नींद नहीं आवे हमरा। अच्छा चलो। कहलखिन एक दिन अर्जुन के, अर्जुन तू हमरा कंगाल बना देलक, हमरा लगमे जे चीज रहै ओहिसँ बेसी हमरा हम अहाँके दऽ देलहुँ। अर्जुन हमरा लगमे किछु नहि छोड़लक। ई भेलै शिष्यके धर्म, ई भेलै चेलाके धर्म, ई भेलै भक्तके धर्म। ये धर्म ई भेलै महाराज। कखन स्कूल बंद हेतै फिल्म देखे ले जबाके? 9 से 12। हाँ, चलती है क्या 9 से 12? कहा फिल्म देखने के लिए जाना? एहन विद्यार्थी कहियो जीवन में सक्सेस भऽ सकैए? उत्तम कोटि के जे छात्र होइ छै ओकर लक्षणो उत्तम होइ छै। नारद जी के हृदय में भक्ति आबि गेलनि, एक से नोर बहऽ लगलनि। इएह चीज भाप देने भीतर में जे भक्ति आंच पर पाकि रहल छथिन, ओ केना हेतै? आँखिसँ अपने नोर बहऽ लागत। ई जैन भिक्स लगबैके नहि काज छै, आँखि मोंगरी दैके नहि काज छै। अपने मोने जे दिन अश्रुपात भऽ जाय भक्ति करे काल, भजन करे काल, पूजा करे काल, अहाँ बुझियौ भक्ति हृदय में उबलि रहल छै। मम गुण गावत पुलक शरीरा, गद गद गिरा नयन बहनीरा। कंठ अवरुद्ध भऽ जाओ, आवाज नहि निकलो। ई एक भक्तक भक्तक लक्षण छियै, भक्ति के लक्षण छियै। नारद जी कहीं से दोहो वो नोर बह लगलै, कियाकि कैल पाप, पाप कतऽ से प्रवेश करै छै शरीर में? आँखि से। जाबे देखबै नहि ताबे पाप नहि हेतै, देखला के बादे पाप होइ छै। तऽ पाप में सबसे बेसी सहायता ई आँखि करै छै। ताहि दुआरे सबसे बेसी कष्ट जखन प्रायश्चित होइ छै तऽ आँखि से नोर बहै छै। गलती तुमने किया, वो आंसू भी यहीं से निकलेगा। आँखि से नोर बह लगलनि। गुरुजी के ध्यान गेलनि, अरे तऽ ध्यान रहै छै कोन श्रोता के ढंग से सुनि रहल है, कियाकि आँखि बता दै छै जे अहाँ सुनै लए आयल छी कि अहाँ डिस्टर्ब करै लए आयल छी। आदमी के आँखि बता दै छै के सुननिहार है। हम अहाँके गिन के लिख देब अहाँके जे कौन सुनने वाला है। अहाँके विश्वास नहीं हुए तो रजिस्टर अनु काल्हि केना कौन कौन सुनने वाला है और कौन यहाँ पर बैठ के डिस्टर्ब करने वाला करने वाली है, हम लिख देंगे। हम ई प्रभाव गद्दी के छियै महाराज, के मन से सुनि रहल है पता चलि जाइ छै। गद्दी कृपा से, गुरु कृपा से, हमर कृपा। नारद जी पर दृष्टि गेलै, कहलखिन ई तऽ असामान्य भक्त छथिन भगवान के। रातिमे जखन भोजन करैके समय रहै तऽ अपन सेवकके कहलखिन जे जाउ तऽ ओहि बच्चाके बजाउ। तऽ बड़ा सुन्दर घुंघरल घुंघरल केश और आँखिसँ नोर बहैत, ओतेक छोट बच्चाके आँखिसँ नोर बहैत रहै कथा सुनि कऽ। हुनका तऽ याद आबि रहल छनि पूर्व जन्मक बात जे हमर केहन दुर्भाग्य जे हम पाप केलहुँ, ब्रह्मलोकमे जाके जे हमरा धरती पर आबऽ पड़ल। लगमे बजेलखिन महाराज, फूटि फूटि कऽ कानऽ लगलखिन, हृदय से लगा लेलखिन। महात्मा जी धन्य छी अहाँ, अहाँके हृदय में एतेक भक्ति है। भावुक भऽ कऽ ओ महात्मा जी भोजन जे करैत रहथिन ओहि पात पर से प्रसाद देलखिन उठा कऽ, खा लेने रहथिन, कनि बचि गेल रहे। ओकर नाम छै शीत प्रसाद। महात्मा के जे अन्न प्रसाद रहै छनि भोजन करे काल में जे बचि जाइ छै ओकर नाम छै शीत प्रसाद। ओ शीत प्रसाद उठा के देलखिन, जकरा हम अहाँ दुनिया ऐंठ कहते, लेकिन महात्मा के भाषा में ओकरा शीत प्रसाद कहल जाइ छै। देवर्षि नारद बा कहै छथिन, उच्छिष्ट लेपान अनुमोदितो द्विजय सकृत्स्म भुंजे तदपास्त किल विषय। जाकि उचिष्ट ऐंठ देलखिन उठा के सिद्ध प्रसाद, नारद जी तुरंत प्रेम से पाबि गेलखिन, जाकि ग्रहण केलखिन। ओ जाकि हृदय में गेली तऽ अंतःकरण के जतेक पाप रहे तकरा नष्ट कऽ देलखिन। महात्मा के अन्न में एतेक सामर्थ्य होइ छै, भगवान के भोग लगायल प्रसाद में एतेक सामर्थ्य होइ छै। प्रसादे सर्व दुखा नाम हानि रस्योपजायते। आब तऽ महाराज प्रेमा भक्ति उदय भऽ गेलै, आब तऽ नाचऽ लगै छथिन, गाबऽ लगै छथिन, खूब प्रेम से झूमा लागै छथि। लेकिन ई जतेक आनंद रहनि, एक दिन महाराज ओहिना दुख में बदलि गेलनि। महात्मा जी सबके जाय के बेर आबि गेलै, कथा विश्राम भेलै, आ महात्मा जी राति में चलि देथिन। ई सोचि के महाराज नारद जी तऽ पेटकुनिया लए देलखिन, कानऽ लगलखिन। जिनकर वचनामृत के सुनि के हम एतेक आनंद प्राप्त करैत रही, आब चलि जेथिन तऽ हम केना जीवन रखबै? आब काल्हि से हमर जिंदगी केना चलतै? एक गोटे आबि कऽ कहलखिन, गुरुजी ओ बच्चा कहीं प्राण नहि छूटि जाय। काल्हि जे कननाइ स्टार्ट केलकै से अखन तक कनिते छै, 24 घंटा से ऊपर भऽ गेलै, खेलकै नहि किछो। गुरुजी बजलखिन, ओ बच्चाके कहलखिन, किया कनै छी अहाँ? कहलखिन, हम काल्हिसँ की करबै आब? अरे भजन करबै तऽ बिना आधारके किस्त चाही, आधार जे राखि कऽ हम भजन करबै। गुरु कृपा कऽ के मंत्र दऽ देलखिन, कहलखिन एहि मंत्र के अनुसंधान करू, एकर जप करू, एकर भजन करू खूब प्रेम से, और भगवान श्री हरि राधा गोविंद के भक्ति करू, अहाँके जीवन के नैया के पार लगा देते। गुरुजी संगो लऽ के जा सकै छलखिन, लेकिन दुनिया के लोग कहते जे 5 वर्षक बच्चा के 7 वर्षक बच्चा के बाबाजी बना लेलखिन, काल्हि से टपैये नहि दैते, एहने बाबाजी के बजाय जाबि के सबके एक दिन से बाबाजी बना देलकै। आब तऽ महाराज भक्ति बढ़ि गेलनि। तऽ भक्ति बढ़ला पर सबसँ बेसी टेंशन नारद जी के मायके भऽ गेलनि। ये कोन बाबाजी सबके चक्कर में बच्चा के देलिए, देने तऽ रहिए जे बच्चा सरिया के रहती तऽ बच्चा और महाराज गड़बड़ा गेल। हमर तऽ एकटा सहारा ई बच्चा, इहो बाबाजी भया तऽ हमर जीवन केना चलत? सब तऽ अपने स्वार्थ में छै। स्वार्थ लाग करहि सब प्रीति, सुर नर मुनि जन की यह रीति। स्वार्थ में पूरा संसार छै। लोक कहलकनि कोनो बात नहि, एकटा काज करू, बेटा के बियाह करा दियौ। बियाह करा देबै, सबटा समस्या के समाधान एके राति में भऽ जेतै। बियाह करा के देखियौ ने। से गुरुवैन, ओ गुरुजी की कान मंत्र दऽ के गेलखिन हेँ। ई गुरुवैन जखन देथिन मंत्र, बस चमत्कार। अभी ताकऽ लगला कतऽ बियाह कराबी, कतऽ बियाह। अब नारद जी के पता चललै कि हम तऽ माया से उबरे के लेल गुरु के शरण में गेलहुं, एतऽ तऽ माया में फंसबे के तैयारी चलि रहल है। भगवान को पुकार केलखिन, हे नाथ, हमरा माया से उबारि दिअ। अगिला दिन राति में साँझ में दूध आने लए गेलखिन, दूध दुहे लए माताजी सांप डसि लेलकै। अन्हार पड़े पड़ल नहीं बुझलखिन। माताजी गत केलखिन। नारद जी अनुग्रह मन्यमान, भगवान के कृपा बुझ के दाह संस्कार श्राद्ध इत्यादि केलथि, घर के त्याग कर देलखिन, विदा भऽ गेला भगवान के भजन करे के लिए। मेरे श्याम जी कन्हैया नंद लाल जी, मेरे प्राणों से प्यारे गोपाल। मेरे श्याम जी कन्हैया नंद लाल जी, मेरे प्राणों से प्यारे नंद लाल जी। मेरे श्याम जी कन्हैया नंद लाल जी, मेरे प्राणों से प्यारे गोपाल। मेरे श्याम जी कन्हैया नंद लाल जी, मेरे प्राणों से प्यारे गोपाल। छुप गए कहाँ जाकर मोहन, छुप गए कहाँ जाकर मोहन, मुझे याद तुम्हारी आती है, मुझे याद तुम्हारी आती है। एक तू ही तो है दिल के अंदर, एक तू ही तो है दिल के अंदर, मुझे ये दुनिया नहीं भाती है, मुझे ये दुनिया नहीं भाती है। मेरे श्याम जी कन्हैया नंदलाल जी, मेरे प्राणों से प्यारे गोपाल। आइए प्रेम से हरि बोल। जी कन्हैया नंदलाल जी, मेरे प्राणों से प्यारे गोपाल। मेरे प्राणों से प्यारे गोपाल जी, मेरे प्राणों से प्यारे गोपाल जी, मेरे नैनों के तारे गोपाल जी, मेरे नैनों के तारे गोपाल जी। बने बने ताकि रहल छथि भगवान के, गुरु के। गुरुजी तऽ नहि भेटलखिन, कियाकि गुरुजी रमता जोगी बहता पानी। तऽ एकटा भयंकर जंगल रहे महाराज हिमालय क्षेत्र में, बट वृक्ष के नीचा, पीपल वृक्ष के नीचा बैस के ध्यान लगा देलखिन, भगवान के भजन करऽ लगल। एतेक भजन बढ़ि गेलनि जे भूख प्यास सब बिसरि गेलखिन, हृदय में भगवान प्रकट भऽ गेलखिन झांकी रूप में। आब ओ निहारि के प्रेम से निहारि रहल छथि ओ रूप के, ओ रूप माधुरी के। अचानक बिजली के झटका जकाँ महाराज ओ कटि गेलै। व्याकुल भऽ के नारद जी ताकऽ लगलखिन, उमर भगवान कतऽ गेलै? मन छटपटा गेलै, होइ छनि जेना प्राण के त्याग त्याग दिए, कतऽ गेला ओ? आकाशवाणी भेलै, हे नारद जी, अविपक्कषायानाम दुर्दर्शु हम कुयोगिनाम। अखन अहाँके भजन पूरा नहि भेल, ताहि दुआरे अहाँके हमर शाश्वत रूप के दर्शन अखन नहि हैत। खूब भजन करू, भजन करू, भजने टा से कल्याण हेतै महाराज, भजन से कल्याण। आ भगवान दर्शनो दऽ देता तऽ कल्याण नहि हैत, कियाकि जाबे भजन नहि करबै ताबे कल्याण होयवला नहीं है। रामचरित मानस के उत्तरकांड में गोस्वामी बा लिख दिलखिन है, वारी मथे घृत होए बरु सिकता ते बरु तेल, बिनु हरि भजन न भव तरही यह सिद्धांत अपेल। ताहि दुआरे भजन करियो, भजने से कल्याण हेतै। अरे जे बॉल के मथबै जे तऽ तेल निकलतै, पानि के मथला से घी निकलतै, असंभव छै ने? तेना बिना भजन केने भवसागर से पार नहि जा सकै छी। साक्षात स्वयं काकभूषुंडी जी महाराज कहै छथिन पक्षी राज गरुड़ जी के, निज अनुभव अब सुनहु खगेसा, बिनु हरि भजन न मिटही कलेसा। ई दुनिया के जे कष्ट छै ने, ओकर एकटा दवाई छै, भगवान के भजन प्रारंभ कऽ दियौ। श्री कृष्ण चरणाम भोजम स्मर दुखम गमिष्यति, दुख चला जाएगा। कैसे जाएगा? हरि का भजन करो, भगवान का भजन करियो ईमानदारी से, तो दुख के सामर्थ्य नहीं छै जाबि जेतै महाराज। दुख किया आबै छै? कमी छै, ताहि दुआरे। छत एक नंबर छै देखे में, लेकिन पानि चू रहल छै, एकर मतलब प्लास्टर में कतौ गड़बड़ी छै। एक रति कतौ गड़बड़ी छै तो एक बूंद पानि महाराज लोग के टेंशन दऽ दै छै, टप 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 भरि चुपते रहै छै, अशांत होइ छै कि नहि लोक? ठीक तहिना जीवन में कतौ कमी छै एक रति, और दुख ओहि बाटे घुसि जायत आ ओ अहाँके अशांत कऽ देत। ताहि दुआरे ईमानदारी से भजन में लागि जेबाक चाही व्यक्तिके। भगवान के भजन करैत करैत देह के त्याग कऽ देलखिन। अगिला बेर भगवान सृष्टि केलखिन तो वह दासी के बेटा के देवर्षि नारद जी में जन्म देलखिन। सोचियो, ई छियै भागवत के प्रभाव, ई छियै सत्संग के प्रभाव। ताहि दुआरे हे व्यास जी, वही भागवत शास्त्र के प्रकट करू जे बिना दुनिया अधूरा छै, समाज अधूरा छै। यदि समाज के सही रास्ता बनबाक तऽ समाज के भागवत बहुत जरूरी छै। भागवत मतलब भगवान के कथा, भागवत मतलब श्रीमद् भागवते ने, भागवत मतलब भगवान के चर्चा, साधु संत महात्मा के चरित्र, भक्तक चरित्र, ओ चाहे जे माध्यम से ओ समाज के देख प्रयास करबाक चाही। जखने जीव सत्संग से जुड़ते तो नीके ज्ञान भेटते। सत्संग में अहाँके अधला चीज भेट रहल है? नहि ने भेट रहल है। ऑर्केस्ट्रा में शुरू में गेनाइ चालू करै छै गणेश वंदना। की चालू भेलै? गणेश वंदना। गोसाउनी गीत गाबि रहल छी आ कनी काल के बाद श्रीदेवी जी आबि गेलखिन मंच पर मे। देवा देख लियौ कतऽ गेलनि गणेश भगवान को वंदना, कतऽ गोसाउनी गीत, रमजुआ चालू भेल। तऽ लोभाबै के लेल लोक के जे नहि नहि हमसब धर्मो वाला काज कऽ रहल छी, लेकिन ईमानदारी तऽ नहि ने भेलै यौ। प्राय चालू केलकै गणेश जी के वंदना से लऽ के चलि गेलै कतऽ। ई उत्तम मार्ग नहि भेलै। सत्संग में की छै? एकर आदि सेहो उत्तम छै, मध्य सेहो उत्तम छै और अंतो उत्तम छै महाराज। कियाकि आदि में सेहो भगवान, मध्य में सेहो भगवान और अंतो में भगवान, कतौ एहिमे गलत चीज नहि छै। तखन व्यास भगवान श्रीमद् भागवत के प्रकट केलखिन, 4टा श्लोक देलखिन, 18,000 श्लोक के निर्माण केलखिन व्यास भगवान और यह देलखिन सुखदेव जी महाराज के। सुख अध्यापयामास, सुखदेव जी महाराज एक कथा के पढ़लथि, अध्ययन केलथि और यह कथा देलखिन राजा परीक्षित के, तखन हुनकर कल्याण भेलै। तो प्रश्न केलखिन महाराज सोनक जी जे परीक्षितोत राजर से जन्म कर्म विलापनम, परीक्षित जी के जन्म केना भेलनि से हमरा कहू। तो ओहिके लेल कनि महाभारत के आंशिक चर्चा सेहो केलखिन। एतऽ महाभारत कौरव और पांडव के बीच में जे भेलै, अंतिम दिन भीम और दुर्योधन के गदा युद्ध भऽ रहल छै। यदा मृधे कौरव सृंजयाना वीरे स्वथो वीर गतिं गतेषु वृकोदरावेध गदा विमर्श भग्नोरुदंडे धृतराष्ट्र पुत्रे। भीम के गदा के चोट से दुर्योधन के जान छत विछत भऽ गेलै, टूटि गेलै। दुर्योधन रणभूमि में पड़ल छथि, करहि रहल छथि। पांचों पांडव के विजय श्री भेट गेलनि, उत्सव मना रहल छै। ओ मरणासन्न दुर्योधन के भेंट करे ले एलखिन द्रोणाचार्य जी के पुत्र अश्वत्थामा। और महाराज भरतो प्रियम द्रोण ऋतिस्म पश्यन, ओहि दुर्योधन के खुश करे के लेल अश्वत्थामा राति में द्रौपदी के पांचों, समय के अभाव है ताहि दुआरे संक्षिप्त करैत, समय के द्रौपदी के पांचों पुत्र के पांडव बुझि के वध कऽ देलखिन। द्रौपदी के 5टा बेटा छथिन, भेलनि जी पांचों पांडव छिया। दुर्योधन के जाके देबै ने तऽ हमरा खुश भऽ के कहीं हमरा राज्य नहि हमरा नाम लिख देत, कियाकि अपने तऽ मरिए रहल छथि, आब अगिला राजा तऽ हमही छी। आनि कऽ दऽ देलखिन महाराज। दुर्योधन मरियो काल में ओकरा में एतेक सामर्थ्य रहे, ओ कहलखिन कनि भीम के मुड़ी दिअ, तऽ मन तऽ गदगद भऽ गेल, आह खुश कऽ देलहुँ अश्वत्थामा, एतेक खुशी यदि हमरा जीवित में भेटतै, आब तऽ हम जा रहल छी, लेकिन तैयो इच्छा है कनि भीम के मुड़ी देखतियै, कनि भीमक मस्तक दिअ। तऽ भीमक बेटा के मुँह भीमे सनक रहे, तहिना ओजन सेहो रहे, ओ जाके हाथ में लेलकै, दबलकै, फूटि गेलै महाराज। दुर्योधन कानऽ लगलखिन, अश्वत्थामा भीमक मूड़ी नहि, भीम के मूड़ी एतेक हल्लुक नहि भऽ सकैए, एतेक कोमल नहि भऽ सकैए, अरे ई तऽ अहाँ भीम के बेटा के मारि के नेने, हाँ तऽ और अन्याय कऽ देलियै अश्वत्थामा। हमरा तऽ अपन पांचों पांडव से दुश्मनी रहे, लेकिन तैयो विश्वास रहे जो ओकर धियापुता हमर पिंडदान करते, लेकिन अहाँ तऽ हमर वंशिक निर्वंश कऽ देलहुँ, हमर के पिंडदान करत? ई कहे तो ओकर प्राण छूटि गेलै। हर्ष और विस्मय दुनू एके संगे एलै, दुर्योधन के प्राण अंत। अश्वत्थामा महाराज भागल भागल व्यास जी के आश्रम पर गेलथि। इमर जखन द्रौपदी चिचिया लगलखिन, कोलाहल करऽ लगलखिन, कुर्री पक्षी जकाँ कानऽ लगलखिन, पांचों पांडव एलथि। माता शिशूनाम निधनम सुतानाम निशम्य घोरम परितप्यमाना, बर्दाश्त नहीं भेलनि अर्जुन के गांडी उठा के प्रतिज्ञा करै छै जे जाबे ओकरा मारब नहि ताबे अपना संतान के तिलांजलि नहि देबै। अर्जुन भगवान के संग पछोर केलखिन और अश्वत्थामा बचे के लेल ब्रह्मास्त्र चला देलखिन। अर्जुन भगवान के कृपा से ओहि ब्रह्मास्त्र के काट करैत, संकर्षित करैत, खींचैत अश्वत्थामा के बंदी बना लेलखिन। और ऐन के महाराज द्रौपदी महारानी के सामने पेश केलखिन। सब कहै छथिन मारू एकरा, भगवान कहलखिन एकरा जीवा किया देलियै है? मत्तम प्रमत्तम उन्मत्तम सुप्तम बालम स्त्रियम जडम प्रपन्नम विरुद्धम भीतम न रिपुम हंति धर्मविद। सूतल व्यक्ति पर, बच्चा पर, बूढ़ पर, असावधान व्यक्ति पर, पागल व्यक्ति पर, रथहीन शस्त्रहीन व्यक्ति पर में अस्त्र चलबे वाला व्यक्ति, मारे वाला व्यक्ति आतताई है, एहन व्यक्ति के नहीं छोड़बाक चाही। लेकिन महाराज द्रौपदी जी केहन हृदय छनि द्रौपदी महारानी के, ओ कहै छथिन सबके सुना के मुच्यताम मुच्यताम एष ब्राह्मणो नितराम गुरु, हिनकर हाथ के डोरी खोल दियो, ई ब्राह्मण छिया। अरे ई ब्राह्मणे नहीं छिया, स एष भगवान द्रोण प्रजा रूपेण वर्तते, ई गुरु पुत्र ने ई साक्षात गुरु के समान छे, यदि द्रोणाचार्य जी छिया। पिता के मृत्यु के बाद पिता के आत्मा पुत्र में प्रवेश कऽ जाइ छथिन। हे स्वामी, यदि हिनकर वध कऽ देबनि तऽ अहाँके गुरुवैन कंती और गुरुवैन के आँखिक नोर से अहाँके सम्पूर्ण वंशनाश भऽ जायत। कियाकि हम बुझि रहल छी हमर बेटा नहि जीत, यदि हिनकर वधो कऽ देबनि तऽ हमर बेटा जे मरि गेल से वापस नहि आयत। और बेटा जखन मरै छै तऽ कतेक कष्ट होइ छै हम बुझै छियै जे गुरुवैन के कतेक कष्ट हेतै। केहन हृदय छनि हुनकर पवित्र, अहाँ देखियौ, हिनका छोड़ि दियौ, हिनका मारियौ नहि, ई हमर गुरु छिया। ब्राह्मणो नितराम गुरु, ब्राह्मण सदैव गुरु होइ छथिन। भीम कहलखिन हम तऽ नहि छोड़बै एकरा। भगवान लगमे एलखिन सब गोटे, की करबाक चाही कहू? भगवान बड़ा सुंदर विचार देलखिन, ब्रह्म बंधुर न हंतव्यातताई बधारण, ब्राह्मण उसका वध नहीं होना चाहिए और आतताई कोई भी हो उसको छोड़ना नहीं चाहिए। अर्जुन बुझ गेलखिन उच्च वंश में जन्म लऽ के जखन अपराध होइ छै व्यक्ति से तो ओकर सजा मौत नहीं छियै। मौत तो 1 मिनट में हेतै, बात खत्म छै, समाज के की उदाहरण भेटतै ओकर? लेकिन ओकरा एहन सजा देल जाइ छै महाराज, जीवन पर्यंत मौत के लेल भीख मांगै छै। की छियै सबसे पैघ सजा? देश निकाला। जाति बहिष्कृत अश्वत्थामा अखनो भटकि रहल छथि। हुनका केओ पानि नहि दऽ सकै, हुनकर केओ सहायता नहि कऽ सकैए। बच्चाके मारैके अपराध की छै से देखियौ। अखन पूजा हुनकर केने छियनि, सप्त चिरंजीविने नमः अश्वत्थामा बलिर व्यास केने छियनि, लेकिन चिरंजीव भेलाके बादो ओ भटकि रहल छथि, कियाकि बच्चा भगवान के समान होइ छथिन। लोक कहै छै ने, आय भगवान छथिन। बूढ़ में लोग भगवान के रूप देखै छथिन, स्त्री में लोग जगदम्बा के रूप देखै छथिन। एकरा मारै के अपराध क्षमा नहि छै। ताहि दुआरे अश्वत्थामा के केस काटि के मणि निकालि के देश निकाला दऽ देल गेलनि, लेकिन अश्वत्थामा फेर ब्रह्मास्त्र चला देलखिन। भगवान इम्हर द्वारकापुरी जाय लए मुस्तैद छथि। अश्वत्थामा तऽ महाराज विद्वान छथि, हुनका पता छनि जे अखनो पांडव के एकटा वंश बीज अखनो छनि, बच्चा दीप जरि रहल छै, ओ दीप के विनाश कऽ देबै हम, पांडव के वंश के दीप के मिझा देबै हम। अश्वत्थामा ओ वंश बीज पर ब्रह्मास्त्र चला देलखिन। भगवान इम्हर जाय लए तैयार छै द्वारका, बहुत दिन भऽ गेल, अब द्वारकापुरी चलब। किनको इच्छा नहि छनि, सब शोकाकुल छथि। भगवान रथ पर विराजमान भऽ गेलखिन, सारथी दारुक अब चलेथिन, सात्यकी उद्धव जी चवर डोला रहल छथिन, ताबे में दौड़ल दौड़ल उत्तरा महारानी पैर पर खसि पड़लखिन। उत्तरा महारानी के चिन्है छियै? अभिमन्यु के पत्नी छथिन उत्तरा महारानी, विराट नरेश के पुत्री, नेपाल के राजकुमारी उत्तरा, जे अर्जुन के चेला छथिन, शिष्या छथिन, जिनकर विवाह अभिमन्यु से भेलनि। अभिमन्यु के सुभद्रा के पुत्र, सुभद्रा के भगवान श्री कृष्ण के बोहिन। उत्तरा महारानी के कोख में बच्चा रहे, लेकिन पति वीर गति प्राप्त कऽ गेलखिन। ओ बेचारी अबला अभिमन्यु के संगे एलथि सती बने के लेल, जे हम जरि जायब चिता, हम जी के की करब, हम नहीं रहब जी के, जी के की करब। व्यास भगवान एलखिन, उत्तरे अहाँ यदि अपन देह के नष्ट करबै ने तऽ ई समाज के एकटा अलौकिक ज्ञान प्राप्त होइ से समाज वंचित भऽ जेतै। आग कोख में जे बच्चा है, ओहि बच्चा के निमित्त बना के भगवान इस संसार के शिक्षा दे प्रकट हेथिन। ताहि दुआरे हे उत्तरा महारानी, ओहि बच्चा के जान बचेबियौ। उत्तरा महारानी ओ बच्चे द्वारे जीबै छथि, लेकिन जखन पेट पर अश्वत्थामा अस्त्र चला देलखिन तो उत्तरा महारानी भगवान के शरण भेलखिन। पाहि पाहि महायोगिन देव देव जगतपते, नान्यम त्वद्भयं पश्ये यत्र मृत्युः परस्परम। हे जगत के स्वामी, हे आदि नारायण, हे श्याम सुंदर कन्हैया, हमर यदि मौत भऽ जाए तऽ हमरा कोनो गम नहि, कोनो कष्ट नहि, लेकिन ई कोख में पालित बच्चा के अगर किछु हेतै, एहिसँ अहाँके इज्जत नहि रहत। 18 दिन तक अहाँ ड्राइवर बनि के युद्ध भूमि में सारथी बनि के रथ चलेलिए ने, यहाँ के इज्जत नहीं रहत। जे पांचों पांडव के रक्षा तऽ केलखिन, लेकिन हुनकर वंश के नहि बचेलखिन, तऽ अहाँके इज्जत की रहत से हमरा कहू। हे नाथ, हमर मौत भऽ जायत, हम तऽ मरले छी, हम हमर स्वामी गेला, मरि गेलहुँ, लेकिन एहि वंश बीज के कम से कम रक्षा करियौ। भगवान कहलखिन, उत्तरा एकटा बात पूछू, जे वंश में एहन एहन योद्धा सब छथिन, गांडीवधारी गदाधारी, तखन अहाँ हमरा लग कहलहुँ, हम तऽ अस्त्र शस्त्र विहीन सारथी के काज करू, तऽ किछु नहि है, हमरा शरण में आबि कऽ अहाँके की भेटत? कहलखिन, अहाँके शरण में एलासँ ई भेटत जे हमर साउस महारानी द्रौपदी हमरा शिक्षा देने रहथि, उत्तरा जीवन में कखनो भगवान पर अविश्वास नहीं कर और सदैव हुनके शरण में रह, जीवन में सुख हो दुख हो हुनकर त्याग नहीं करब कखनो, कियाकि जखन हमर बीच सभा में चीरहरण होइत रहे तो हमर कियो रक्षा नहीं कल। हमें चिंता नहीं अपनी, उन्हें चिंता हमारी है, हमारे प्राणों के रक्षक सुदर्शन चक्रधारी है। हे नाथ, हमरा बूझल है ई सब केहन योद्धा छथि। ताहि दुआरे हमर बच्चाके रक्षा करू। अहाँ हमरा बुझल है जे अहाँ अपन भक्तके कखनो विनाश नहि हेबऽ दै छियै। अहाँके प्रतिज्ञा है। भगवान गर्भ में प्रवेश कऽ के परीक्षित के रक्षा केलखिन है। आब देखियौ, भाग्य कते जीव के छै जे भक्ति केलखिन हुनकर माँ और दर्शन भेट रहल छनि परीक्षित के। भक्ति केलखिन द्रौपदी महारानी, लेकिन भगवान रक्षा करे हुनकर पुतोह केलखिन। अगर जीवन में भक्त से संबंध रहत न तो भगवान अहाँके नहीं छोड़ते। अहाँके जीवन में भले भक्ति नहीं है, अहाँके नहीं इच्छा भऽ रहल है करे के, अहाँ नहीं करू, लेकिन यदि अहाँके परिवार में केओ भक्त छै तो हुनकर अपमान नहीं करियौ। अहाँके परिवार में अगर केओ भक्त छै तो हुनकर सम्मान करियौ। के एक दिन समय एतै जे भगवान अहाँके रक्षा ओहि भक्त द्वारे करतै। भगवान हृदय से लगा लेलखिन। ई दृश्य जखन कुंती महारानी देखलखिन तऽ कुंती के नहि रहल गेलनि। कुंती आबि कऽ भगवान के स्तुति केलखिन। कृष्णाय वासुदेवाय देवकी नंदनाय च नंद गोप कुमाराय गोविंदाय नमो नमः। हे नंद नंदन, हे वसुदेव नंदन, हे देवकी नंदन, हम अहाँके प्रणाम करै छी। यद्यपि हम अबला नारी छी, हमरा ज्ञान नहि है। कथम पश्येम ही स्त्रिय भक्ति योग विधानार्थम। बड़का बड़का ऋषि मुनि महात्मा अहाँके भक्ति करै छथि, हम तऽ स्त्री छी, लेकिन आइ हमरा गर्व होइए एहि बातके जे अहाँ हमरा पर कतेक कृपा केलहुँ। एतेक कृपा तऽ शायद अहाँ अपना माओ पर नहि केलियै। यथा ऋषिकेश खलेन देव की कंसेन रुद्धाति चिरम सुचार पिता। कंस के कारागार में बंद देव की, लेकिन भगवान हुनकर बच्चा के रक्षा नहीं केलखिन। केलखिन रक्षा? नहीं रक्षा केलखिन। और वह महाराज देखियो, कुंती महारानी के बचपने में सूर्य द्वारा पुत्र प्राप्त भऽ गेलै। कतेक कष्ट भेलै। कलंकक डर से कर्ण के हटेलै। जै स्वामी से विवाह भेलै, बिना संतान देने ओ पहले सरेंडर कऽ देलखिन, हमरा श्राप लागि गेलै, हम अहाँ लगमे आयब तऽ हमर मौत भऽ जायत। तऽ दुर्वासा जी के देल मंत्र से संतान के प्राप्त केलथि। तो संतान भेलनि तऽ पति मरि गेलखिन। ओ पांचों संतान के लऽ के एलनि तऽ शकुनी सनक षड्यंत्रकारी पाछू लागि गेलनि। धृतराष्ट्र, दुर्योधन 101 भय दिन राति गैर पढ़ै छनि, कष्ट दै छनि। कनिये सुख भेलनि तऽ लाक्षा गृह के षड्यंत्र कऽ के मरबाबै के प्रयास कयल गेलै। जंगल में दर दर के ठोकर खाइ छथि कुंती महारानी। राजा के बेटी छियै, सूरसेन महाराज के बेटी, वसुदेव जी के बोहिन, लेकिन कष्ट देखियौ जीवन में। भीख मांगि के पांचों पांडव भोजन करै छथि। हम कहै छी भगवान हमरा नहि तकै छथि। पांडवों से बेसी कष्ट भेलै हमरा जीवन में। भीख मांगि के खाइ छथि। और जखन महाराज विवाह भेलनि, द्रौपदी महारानी के लऽ के एलथि इंद्रप्रस्थ, तऽ जुआ खेला के षड्यंत्र कऽ के द्रौपदी के चीर हरण करा के बीच सभा में फेर दर दर के ठोकर खाके लेल जंगल पठा देलकै। महाभारत के युद्ध करा देलकै। कतेक कष्ट भेलनि हुनका जीवन में, लेकिन एतेक कष्ट भेला के बादो कुंती के भगवान पर विश्वास नहीं टूटलनि। और कुंती महारानी कतौ ई नहीं कहने हथिन जे हमरा एतेक कष्ट, हे ठाकुर जी अहाँके रहैत एको बेर नहि। भगवान डेग डेग पर संगे छथिन। आयो कुंती महारानी कहै छथिन भगवान से, हमर जीवन धन्य भऽ गेल अहाँके प्राप्त कऽ के। भगवान कहलखिन, दीदी अहाँ किछु मांगि लिअ हमरा से। आइ तक किछु नहि मांगलहुँ अहाँ अपना लेल। आइ हम जा रहल छी, हमर गारंटी नहि अछि हम आयब कि नहि आयब, से किछु तऽ मांगि लिअ। भगवान जखन कहलखिन तऽ कुंती महारानी भगवान से कहै छथिन, विपदः सन्तु नः शश्वत तत्र तत्र जगद गुरो भवतो दर्शनम यत् स्यात् अपुनर्भव दर्शनम। हे नाथ, यदि अहाँके हमरा पर दया लगैए और अहाँ आशीर्वाद देबऽ चाहै छी, वरदान, तऽ हमरा आशीर्वाद दिअ जे हमरा जीवनमे डेग डेग पर विपैत भेटैत रहै, हमरा हमरा जीवनमे हजारो दुख भेटै, कियाकि दुखेमे अहाँके नाम जिहबा से निकलै छै, दुखेमे अहाँके स्मृति अबै छै। दुखमे सुमिरन सब करे, सुखमे करे ना कोई। सुखमे संसारे के बटोरैत समटैत लोकके टाइम पास भऽ जाइ छै, आ दुख जखन अबै छै ने तऽ भगवाने टा रहै छथिन, आओर के रहै छै? आओर तऽ केओ नहि रहै छै, कियाकि दुख भेला पर पूरा दुनिया छोड़ि दै छै, आ जखने दुनिया त्याग करै छै तऽ केवल हरि स्मरण। हे नाथ, हमरा जीवनमे दुख दिअ। दीदी, अहाँके सुख द्वारे हम ड्राइवर भऽ गेलहुँ, सारथी बनि गेलहुँ हम, आओर अहाँ कहै छी हमरा दुख दिअ। कहलखिन, एहन सुख नहि चाही हमरा। हमर बेटा राजा बनलै तऽ अहाँ द्वारका जा रहल छी हमरा छोड़ि के, लेकिन जीवनमे जखन दुख रहै तऽ अहाँ हमरा छोड़लहुँ नहि। भगवान के दया लगलनि, भगवान कहलखिन जेबे नहि करब, चलू कैंसिल। रातिमे रहलखिन भगवान, भोरे भोरे सब पहुँचलखिन दर्शन करे लए, तऽ भगवान नेत्र बंद कऽ के बैसल छै। युधिष्ठिर जी पुछलखिन जे हम तऽ बुझैत रहियै जे पूरा दुनिया अहाँके ध्यान करैए, अहाँ किनकर ध्यान कऽ रहल छियै? तऽ कहलखिन महाराज भगवान जे हमर ध्यान करै छथि, हमहूँ हुनकर ध्यान करै छी। अहाँ जते काल याद करबनि, ओते काल भगवान याद करतै। ये यथा माम प्रपद्यन्ते तांस तथैव भजाम्य। भगवान कहै छथिन, अगर कोई भजन करता है, मैं भी उसका भजन करता हूं। अहाँ भगवानक नाम लेबै, भगवान अहाँके नाम लेता, एकदम निश्चित छै। अरे, दुनिया में लोग चर्चा करै छै तऽ लोग हिचकी उठे, ओहो लगे केओ याद कऽ रहल है। माइंड में अबै छै, ओकर स्मरण अबै छै, याद आबि जाइ छै, तत्काल फोन अबै छै, अहाँके चर्चा, अरे तैं तऽ हमरा याद अबैत रही। संसार कहाँ याद के लिए ओकरा लग तक तरंग पहुंच गेलै। हम भगवान के नाम ले भगवान तक नहीं पहुंचते हैं। आ सोचियो, बात के विचार करियो। लोग कहै छै नाम जपला से की हेतै? केओ व्यक्ति सुतल छै, अहाँ सुतल छी, अहाँके नाम मानि लिअ अमित छी, अहाँ सुतल छियै, अहाँके केओ पुकार कऽ रहल है अमित अमित, तऽ केना सुनलियै अहाँ जे उठि गेलियै अहाँ? यदि अहाँ सुतल रहियै तऽ केना सुनलियै अहाँ? और यदि सुनलियै तऽ सुतल नहि हेबै अहाँ। कारण की छै? नाममे ओ शक्ति छै महाराज, ओ नाम कान बाटे हृदयमे पहुँच कऽ कहै छै, तोरे जगा रहल छौ, अरे तोरे कहि रहल छौ। आदमीके नींद टूटि जाइ छै। यदि सामान्य नाम में एते पावर छै तऽ बुझियौ जे भगवानक नाम में कते पावर हेतै महाराज। प्रेम से कहियौ राधे राधे। भगवान कहलखिन, अखन हमर याद कऽ रहल छथि भीष्म पितामह। सब गोटे एलखिन भीष्म पितामह लगमे। महाभारत के युद्ध याद करियौ। भीष्म पितामह, गंगा पुत्र भीष्म जे संसार के लेल सब सुख के त्याग कऽ लेलथि, पिता के लेल अखंड प्रतिज्ञा केलथि जे बियाह नहि करब, राजगद्दी के असुरक्षित देख के प्रतिज्ञा केलथि जे राजगद्दी के सदैव रक्षा करबै हम। जखन ओहो से नहि भेलै महाराज, तऽ कहलखिन एहि गद्दी पर जे बैसतै तकरा पिते बुझबै। एते पैघ त्याग। संसार में तीन टा चीज के सबके इच्छा छै, लोकेशना, लोक में हमर नाम हुए, वित्तेशना, धन हुए हमरा, पुत्रेशना, संतान हुए, हमर वंश चले। लेकिन अहाँ सोचियो, एते पैघ धर्मात्मा, एतेक पैघ राजा के बेटा भेला के बाद कहियो इच्छा भेलै? आइ वर्तमान समय के स्थिति देखियो, अगर कोनो नेता योग्य छथि, ठीक छै, हुनकर बेटा योग्य नहि भेलनि, तैयो इच्छा छनि हमरे बेटा गद्दी पर बैसे छै ने? बड़का बड़का एस I P S सब हाथ जोड़ के ठाढ़ रहै छै पाछू में, मामूली महामूर्ख नेता गद्दी पर बैसै छै। ई लोकतंत्र की छी? मूर्खों का साम्राज्य। विदेश के विद्वान कहलखिन, हम नहि कहै छी, ई नहि जे हमरा पर केस भऽ जाय। विदेशक व्यक्ति कहलखिन, लोकतंत्र मूर्खों का साम्राज्य है, ये तो ज्ञानी के कद्र नहीं छे, जिसकी लाठी उसकी भैंस। आ मूर्खक लाठी बीचे कपार। मूर्खक संख्या बेसी छै, विद्वानक संख्या कम छै, हुनका वोट नहि भेटतनि। मूर्ख व्यक्ति जीत के चलि जाइ छै पार्लियामेंट में, आ विद्वान सब बैसल छल। केना चलते ई देश, सोचियो। लेकिन भीष्म पितामह कहियो इच्छा नहि भेलनि गद्दी पर बैसे के। एहन त्यागी, एहन तपस्वी, एहन धर्मात्मा, एहन भक्त दुनिया में के भऽ सकैए, जिनकर जीवन के एकेटा सेहनता छै जे अंत समय में गोविंद हमरा दर्शन दे तो हमरा किछु नहीं चाहिए। भगवान पहुँच गेलखिन, दर्शन देलखिन है। कहै छथिन, हे श्याम सुंदर, अहाँके हम की दी? अंग अंग में हमर जे छै पोता बाण मारने छथि, हमरा लग किछु नहि अहाँके दै लए। इतिमति रूप कल्पिता वितृष्णा भगवती पुंग भगवती सात्वत पुंग वे विभुमणि स्वसुख मुपगते क्वचिद विहरतुम प्रकृति मुपेयुषि अद्भव प्रवाह। इति मति, इति से शुरू केलखिन है, द एंड। आब अहाँके हम की स्तुति करू? हमर तऽ जीवन के लीला समाप्त होय वाला। लेकिन हे नाथ, हमरा लग एकटा वस्तु है जे पवित्र है, सुंदर है, निर्मल है और बिना दाग लागल है। किए? हमर बुद्धि। हमर जी बुद्धि है से बेदाग है, निर्मल है, सुंदर है। ये दुनिया में क्यों कह सके जे हमर बुद्धि निर्मल है, बेदाग है, छल कपट से रहित है? लेकिन भीष्म पितामह कहै छथिन, हमरा विश्वास है जे हमर बुद्धि निर्मल है। तऽ हमरा देख रहल छी जे एहि बुद्धि रूपी फूल से नीक चीज हमरा लगमे नहि है। अगर ई बुद्धि अहाँके चरण में लागि जेतै, हमर जीवन धन्य भऽ जेतै। हम की केने छियै? फूल खूब चढ़बै छियै, वस्तुओ बहुत दै छियै, लेकिन बुद्धि दऽ देने छियै संसारके। पूजो करे के हम बुद्ध घूमैत रहै छै पूरा दुनिया। और भीष्म पितामह अपन बुद्धि भगवान के समर्पण कऽ देलखिन। महाराज, यह छी समर्पण भक्ति। भीष्म पितामह के उद्धार भेलै ने, परम पद के प्राप्ति केलथि, राजा परीक्षित के जन्म भेलै ने। पांचों पांडव जखन यदुवंश के विनाश भेलै तऽ महाप्रयाण केलखिन। विदुर जी महाराज के कृपा से धृतराष्ट्र गांधारी के सेहो कल्याण भेलै ने। लऽ के चलि गेलखिन, चलू चलू, दुनिया में नहि रहू, दुनिया काजक नहि छै, बड छल कपट के लिए, चलू भजन करे लए। हरिद्वार में जाके उद्धार भेलै ने। राजा परीक्षित के राजगद्दी पर में राज तिलक कयल गेलनि। पांचों पांडव परम धाम के प्राप्ति केलथि। परीक्षित जी महाराज के विवाह उत्तर कुमार के बेटी इरावती से भेलनि। 4टा पुत्र भेलनि, जाहिमे ज्येष्ठ पुत्र के नाम जन्मेजय जी छियनि और एतेक शक्तिशाली छथि जे कलयुग पर शासन केलखिन है। प्रेम से कहियो राधे राधे। राधे राधे। आजू कथा के दे विश्राम दै छियनि और सब गोटे बड़ा प्रेम भाव से कीर्तन करैत आरती में प्रवेश करी। झांकी के सेहो सब गोटे दर्शन कऽ लेब। आइ सेहो कनि किछु विलम्ब भेलै, काल्हि से हम प्रयास करबै जे विलम्ब नहि है, कियाकि रातिमे एकादशी जग रहे और भरि राति प्राय हमसब जगले छी, ताहिके कारण कनि दिनोमे नहि शयन कयल भेल, सुतले नहि भेल भरि दिन, ताहि दुआरे कनि विलम्ब भेलै किछु। आउ सब गोटे ठाढ़ भऽ जाउ, हाथ पैरके सोझ करू, मोनके हल्लुक करैत कनि चेहरा पर प्रसन्नता आनैत, मोन जे माहुर भेल है तकरा ठीक कऽ लिअ। हाँ, आओ प्रेम से कहियो राधे राधे। राधे राधे। कनि और जोर से कहियो राधे राधे। सबके संकट दूर करेगी, क्या करेगी? क्या करेगी? सबके संकट दूर करेगी ये बरसाने वाली। बजाओ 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 ना, बजाओ राधा नाम की ताली, बजाओ राधा राधे की ताली, बजाओ राधा नाम की ताली, बजाओ राधा नाम की ताली। सबके संकट दूर करेगी, सबके संकट दूर करेगी, सबके संकट दूर करेगी, सबके संकट दूर करेगी ये बरसाने वाली। बजाओ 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 राधा नाम की ताली, बजाओ राधा नाम की ताली, बजाओ राधा नाम की ताली, बजाओ राधा नाम की ताली। राधे। ओ सृष्टि का आधार है राधा, करुणामयी सरकार है राधा, सृष्टि का आधार है राधा, करुणामयी सरकार है राधा, करुणामयी सरकार है राधा, करुणामयी सरकार है राधा, राधा नाम है जिस जिह्वा पे, राधा नाम गाओ सखी आरती पिया और प्यारी की। गाओ सखी आरती पिया और प्यारी की। पिया और प्यारी की भान दुलारी की। पिया और प्यारी की भान दुलारी की। गाओ सखिया पिया और प्यारी की। गाओ सखी आरती पिया और प्यारी की। कंचन थार कपूर सजावो। कंचन थार हो कपूर सजाओ। धूप दीप नैवेद्य दिखावो। धूप दीप दीप नैवेद्य दिखाओ। बलि बलि जाओ सखी पिया और प्यारी के। बलि बलि जाओ सखी पिया और प्यारी की। गाओ सखिया पिया और प्यारे की। गाओ सखिया आरती पिया और प्यारी की। मोर मुकुट कुंडल वनमाला। मोर मोर मुकुट कुंडल बनमाला। मुरली अधर धर बैठे नंद लाला। मुरली अधर धर बैठे नंदलाला। नैन लखोरी सखी पिया और प्यारी की। नैन लखोरी सखी पिया और प्यारी की। गाओ सखी आरती पिया और प्यारी की। गाओ सखी आरती पिया और प्यारी की। बैठे सिंहासन दिए कलवाए। बैठ सिंहासन दिए कलवाए। रसिक जनन ही बसत सदा है। रसिक जनन हिय बसत सदा। ब्रज जीवन धन बाके बिहारी की। ब्रज जीवन धन बाके बिहारी की। बाके बिहारी भान दुलारी के। बाके बाके बिहारी के भान दुलारी के। सखिया पिया और प्यारी की। सखिया आरती पिया और प्यारी की। राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे। राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे। राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे। राधे श्याम राधे